धर्म भक्ति ज्ञान खान आरती अति पावन पुराण की धर्म भक्ति ज्ञान खान की महापुराण भागवत निर्बल सुख मुख विगलित निगम कल्प फल परमानंद सुधारस में कर लीला रति रस रस निधान की आरती अति पावन पुराण की। कलमल मथनी त्रिताप निवारिणी जन्म मृत्युमय भाव भयहारी सेवत सदत सकल सुख कारिणी सुमुहोसधि हरि चरित गान की आरती अति पावन पुराण की। विषय विलास विमोह विनाशिनी विमल विराग विवेक विकासिनी भगवत तत्व रहस्य प्रकाशिनी परम ज्योति परमात्म ज्ञान की आरती अति पावन पुराण की धर्म भक्ति ज्ञान खान की। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे राम राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम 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 राधे। राधे जय श्री राधे श्याम राधे जय श्री राधे श्याम। श्री राधे जय श्री राधे श्याम राधे जय श्री राधे श्याम। ठीक है। राधे। धन्यवाद। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुणाम गुरवे नमः। वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमंडितकरा या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। हंस भगवान समारंभां श्रीनिम्बार्क भगवान मध्यमा अस्मदाचार्य पर्यन्ता वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा परिभवगणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दाल्भ्यान् रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानि मान परम भागवता। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। उलंग सिंधो सलीलम सलीलम यह शोक वहणी जनकात्म जाया, आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोड़ प्रभु, जय जय माखन चोर। सिया राम मैं सब जग जानी, करऊं प्रणाम जोड़ी जोग पानी। वंदे देव उमापतिं सुरगुरुं वंदे जगत कारणं, वंदे पन्नगभूषणं मृगधरं वंदे पशूनां पतिं, वंदे सूर्य शशांक वह्निनयनं वंदे मुकुंदप्रियं, वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शंकरम्। धर्मः प्रोज्झितकेतवोऽत्र परमो निर्मत्सराणां सतां, वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वरः, सद्यो हृद्यवरुध्यते तकृतभिः शुश्रूषुभिस्तत्क्षणात्। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोड़ प्रभु, जय जय माखन चोर। प्रेम से कहो श्री राधा सर्वेश्वर भगवान की जय हो, श्री गुरुदेव भगवान की जय हो, सकल संत समाज की जय हो, श्री नाम संकीर्तन की जय हो, अनंत कोटि वैष्णव की जय हो, श्रीमद् भागवत महापुराण की जय हो, श्री व्यास भगवान की जय हो, श्री परमहंस शिरोमणि श्री सुखदेव जी महाराज की जय हो, धर्म सम्राट श्री परीक्षित जी महाराज की जय हो, श्री गणेश भगवान की जय हो, श्री दुर्गा महारानी की जय हो, श्री सूर्यनारायण भगवान की जय हो, श्री हनुमान जी महाराज की जय हो, श्री गौरी शंकर भगवान की जय हो, श्री मिथिला धाम की जय हो, अंद्राठाड़ी गांव की जय हो, श्री परमेश्वरी महारानी की जय हो, सकल श्रोता समाज की जय हो, स्थान देवता की जय हो, ग्राम देवता की जय हो, अखंड भारत वर्ष की जय हो, सत्य सनातन धर्म की जय हो, वेद पुरुष भगवान की जय हो, गायत्री माता की जय हो, श्री तुलसी महारानी की जय हो, श्री गुरुदेव भगवान की जय हो, वेद लक्षणा जगेश्वरी गौ माता की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय, जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री गुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करैत परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करैत श्री भागवत भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करैत श्री सूर्य नारायण भगवान के प्रांगण में मां जगतजनी जगदम्बा के असीम कृपा करुणा से मिथिला के पावन भूमि ठाढ़ी गांव में देव दुर्लभ श्रीमद् भागवत कथा के अविरल धारा ज्ञान गंगा अविरल धारा प्रवाहित भऽ रहल छथि और हम सब समस्त रस रसिक श्रोता बंधु एहि प्रांगण में बैस के सप्त दिवसीय श्रीमद् भागवत कथा के द्वितीय दिवस में सब गोटे प्रवेश कर रहल छी। हम सब बड़भागी छी। एहि भाग्य के प्रशंसा अखन देवता सब आकाश में ठाढ़ भऽ के कऽ रहल छथि। पद्म पुराण में देवर्षि नारद बाबा कहै छथिन, भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सत्संगमं च लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोह मदांधकार नाशं विधाहि तदोदयते विवेकः। भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन, ई जे सत्संग लाभ है, ई जे भगवान के जे कथा जे हमरा सबके प्राप्त भऽ रहल है, कहलखिन असली भाग्य जीवन के यह है। भाग्योदयन, जखन भाग्य उदय होइ छै और अनेक जन्म के अर्जित पुण्य एक ठाम जमा होइ छै, अर्जित पुण्य भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन, तखन जीव सत्संगमम च लभते पुरुषो यदा वै, तखन जीव सत्संग के लाभ के प्राप्ति करै छै। सत्संग से की होइ छै तऽ कहलखिन जेना सूर्य उदय भेला पर में ठंडा अपने मने भागि जाइ छै। भगवान सूर्य नहीं उगै छथिन तैं ठंडा बढ़ल छै एखन। यद्यपि आइ हमरा सबके गाँव में भगवान सूर्य भगवान उगलखिन, एतऽ नहि उगलखिन। फोन आयल छल, गेलो रही तऽ देखलियै रौद उगल छलै हँ उजान में। गाम जायके अवसर नहीं भेटल। बाबूजी फोन केलथि जे कहलथि जे रौद उगलखिन हँ भगवान सूर्य उगल। कहलियै नहि, अखन इम्हर सुतल छथिन, अखन हुनकर उत्सव भऽ रहल छनि। 30 तारीख के तो जन्मे उत्सव भेलनि हुनकर ने, तो प्रकट भेलखिन, धीरे धीरे बढ़थिन। अखन दोसरे दिन छियै, तो धीरे धीरे भगवान सूर्य के प्रखरता एबे करतनि। तो सूर्य के आगमन भेला पर में अंधकार स्वतः समाप्त भऽ जाइ छै, अन्हार के समाप्त नहीं करऽ पड़ै छै, जार अपने खत्म भऽ जाइ छै। ठीक तहिना सत्संग जखने जीव के प्राप्त होइ छनि तखने अज्ञान नष्ट भऽ जाइ छै, पाप नष्ट भऽ जाइ छै। अहाँके कहऽ नहि पड़त हमर पाप नष्ट भऽ जाओ, पाप के भागऽ पड़तै अपने मने। जेना सूर्य भगवान उदय होइत देरी लोक के स्वेटर सब खोलऽ लगैया, जैकेट लोक के खोलऽ पड़ै छै, कपड़ा खोलऽ पड़ै छै। ठीक तहिना सत्संग रूपी सूर्य के उदय होइत देरी पाप अपने आप देश बाहर निकल लगे छै। अज्ञान हेतुकृत मोह मदांधकार, और जे मोह रूपी मगरमच्छ के मुख के हम ग्रास बनल छी, मोह जकरने है हमरा हक। मगरमच्छ जकरा पैर पकड़ लै छै छोड़ै छै ओकरा, और अगर छोड़बो करते तो आधा टांग खा लेते, खून पी लेते, नहीं बहै छै। तो कहलखिन मोह अपने आप खत्म भऽ जाइ छै। कथा सुनैत देरी, एहि पर विचार करैत देरी, अपने आप धीरे धीरे मोह समाप्त होबऽ लगै छै। महाराज, अज्ञान हेतुकृत मोह मदांधकार, अभिमान जे जीवन में छै, जे अभिमान से हम सब आन्हर भऽ गेल छी, मदांध भऽ गेल छी, वो अभिमान समाप्त भऽ जाइ छै, अंधकार खत्म भऽ जाइ छै, पाप समाप्त भऽ जाइ छै। और कथी के प्राप्ति होइ छै? तदोदयते विवेकः, विवेक के प्राप्ति जीव के भऽ जाइ छै। विवेक ककरा कहबै? विवेक मने फला नाम वाला विवेक नहीं, विवेक नाम लोक रहै छै से विवेक नहीं। तो विवेक किसे कहते हैं? तो कहलखिन सद असद विवेचनी बुद्धि यासा पंडा, जे बुद्धि के द्वारा सत्य और असत्य के निर्णय कयल जाइ छै, वास्तविक निर्णय। एकटा होइ छै हमरा बुझल है लेकिन तैयो ई नहीं करब हम, हमरा जानकारी नहीं है तैयो वएह करब हम। हम जे कहलहुँ सएह बात सत्य है, जानकारी नहीं छै लेकिन तैयो खोटा रोपि देलकै तऽ रोपि देलकै भाई, हम जे कहबो सएह हेतै, ओहि लेल लोक झगड़ो कऽ लेत। लेकिन सत्य और असत्य पर जे एकदम पूर्ण निर्णय क के, वास्तविक निर्णय क के, सर्व सिद्धांत निष्पन्न जे नहीं ई सत्य अछि तऽ सत्य है। तो वेद की कहै छथिन? ब्रह्म सत्यम, फैक्ट बात, अंतिम निचोड़, भगवान सत्य छै, जगन मिथ्या। और ई जगत जे है से मिथ्या है, झूठ है। देखे में लगे छै बहुत बढ़िया, लेकिन ई झूठ है। जेना नकली कोनो प्लास्टिक चिड़िया बना दो, ओहिमे बैटरी सेट कर दो, मशीन लगा दो और वो चिड़िया चह चह करते उड़ते, तो देखे में तो दूर से लगबे करते भाई चिड़िया उड़ रहल छै, दूर से तो लगबे करते चिड़िया उड़ रहल छै। लेकिन जखन जौ जौ नजदीक जेबै ओकरा तो तो पता चलते ई प्लास्टिक के चिड़िया छियै, असली नहीं छियै, नकली छियै। ठीक तहिना संसार दूर से सत्य देखाय पड़ै छै लेकिन असत्य छियै। और ज्यों ज्यों ओकरा नजदीक जेबै अहाँ तो तो अहाँके लागत ई तो महाराज धोखा छियै, ई मिथ्या छियै, ई किछु नहीं छियै। तो ई ज्ञान कखन होइ छै? तो जखन विवेक के प्राप्ति होइ छै तखन। हम सब ज्ञान प्राप्ति करे के लेल बहुत रास व्यवस्था करै छी, अपना बच्चा के स्कूल में एडमिशन कराबै छी, इंस्टीट्यूट में दाखिला दै छियै, ट्यूशन सेंटर पर लऽ जाइ छी, नाना तरहक प्राइमरी से लऽ कऽ मिडिल हाई कॉलेज यूनिवर्सिटी तमाम तरहक बात व्यवस्था ज्ञान के लेल छै। लेकिन एतऽ ज्ञान तऽ भेटतै, विवेक नहि भेटै छै। ज्ञान तऽ आतंकवादी के सेहो होइ छै महाराज, बड़का बड़का इंजीनियर सब होइ छै, लेकिन दिमाग घुमि गेलै तऽ आतंकवादी भऽ गेलै। ओकर ज्ञान की छै तऽ समाज के लेल खतरा भऽ गेलै। लेकिन वह सत्संग करे वाला व्यक्ति, दुर्जन व्यक्ति सज्जन भऽ जाइ छै, समाज के लेल उपकारी भऽ जाइ छथिन। उंगलीमाल डाकू समाज के लेल हानिकारक रहे, लेकिन सत्संग भेलै तऽ उंगलीमाल महात्मा भऽ गेला। तो सठ सुध रहे सत्संगति पाई। हमर सबके बुद्धि जे है कुसंग करे के कारण, दिन राति दोसर के निंदा करे के कारण हमर सबके बुद्धि खराब भऽ जाइए। बुद्धि केना पवित्र है? तो सत्संग करियौ। सत्संग कला के बाद बुद्धि निर्मल भऽ जाइ छै। सठ सुध रही सत्संगति पाई, पारस परस कुधात सुहाई। जना पारस मणि पत्थर के संपर्क में एला से लोहा सोना बनि जाइ छै। पारस टच करेबे लोहा सोना बनि जेतै। ठीक तहिना जखने जीव सत्संग के आश्रय लै छै तऽ बच्चा विद्वान भऽ जाइ छै। सामान्य से सामान्य मूर्ख व्यक्ति महान सज्जन भऽ जाइ छै, धर्मात्मा भऽ जाइ छै। तऽ बिना बुझने बिना कथा सुनने कोनो चीज नहीं भऽ सकैए। जाने बिनु नहीं होय प्रतीति, बिनु प्रतीति हो ही नहीं प्रीति, प्रीति बिना नहीं भगति दृढ़ाई, जिमि खगपति जल के चिकनाई। जाने बिनु नहीं होई प्रतीति, जाबे कथा सुनबै नहीं ताबे बुझबै नहीं। अहाँ जेबै सिमरिया गंगा स्नान करे के लेल और अहाँके गंगा के महिमा नहीं बुझल है तऽ अहाँके फल भेटत, जे फल भेटबाक चाही से नहीं भेटत। ठीक छै गंगा जी जा रहल छी, लेकिन जखन गंगा के महिमा अहाँके पता चलि जायत तऽ अहाँके तते प्रेम हृदय में प्रकट भऽ जायत, स्नान नहियो करबै ने, कात में जाके बैस के प्रणामो कऽ लेबै तऽ ओते फल अहाँके प्राप्त हो जायत। शास्त्र में देलखिन दृष्ट्वा जन्म शतम पापम। यदि गंगा के प्रेम से केओ निहार ले तऽ 100 जन्मक पाप नष्ट भऽ जाइ छै देखला मात्र से। बाबा विद्यापति जी कहलखिन ने, की करब जब तब जोग ध्याने, जन्म कृतार्थ एक ही सनाने। की करब जब तब, एक बेर स्नान करू बस जन्म जन्मांतर के पाप नष्ट। तो यदि पता चलि गेल तऽ कते प्रेम से जेबै। तुलसी के महिमा बुझल है तखने तुलसी से प्रेम हैत, गायत्री के महिमा बुझल है तैं गायत्री माता से प्रेम हैत, दुर्गा महारानी के महिमा बुझल है तहने दुर्गा जी से प्रेम हैत। तो महिमा बुझनाइ जरूरी रहै छै। तो मानव जीवन के महिमा सेहो छै। हमरा सबके ई नहीं पता है जे हमर की महत्व है। यह शरीर स्वामी विवेकानंद के प्राप्त भेलै, यह शरीर वाचस्पति मिश्र जी के प्राप्त भेलै, यह शरीर महाराज बाबा विद्यापति जी के प्राप्त भेलै, वह शरीर हमरो सबके प्राप्त है। वो सब अपन महत्व के बुझि गेलखिन। हम सब अपना महत्व के नहीं बुझलिए। हम सब केवल खेनाइ बुझै छियै, झगड़ा केनाइ बुझै छियै। दूटा काज, टाइम पर खेनाइ आ टाइम पर झगड़ा, ओहिमे पूरा मेहनत झोंकि देबै। लेकिन भजन साधन नहीं करब, सत्संग नहीं करब, ओहिमे भले लेट भऽ जेतै तऽ लेट भऽ जेतै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ताहि दुआरे जीवन के परम भाग्य हमरा सबके, हमरा सबके सत्संग भेट रहल है और सब गोटे बड़ा प्रेम से डूबि के भगवान के नाम कीर्तन का आश्रय ली और तखन कथा में सब गोटे प्रवेश करी। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। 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 जय राधे घन श्याम राधे। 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 जय राधे नंदलाल राधे। जय राधे नंदलाल राधे। ओ जय राधे नंदलाल राधे। ओ जय राधे नंदलाल राधे। संसार में प्रत्येक काज हमरा सबके लेल दोसर व्यक्ति कऽ देत, हरेक काज। लेकिन एकटा काज दोसर व्यक्ति नहीं कऽ सके, हमरा सबके लेल दोसर व्यक्ति भजन नहीं कऽ देत। ताहि दुआरे कनि मुँह खोलि कऽ बाजे में जार तार नहीं छै, एते कंजूसी करे के काज नहीं छै। हाँ, तैं कनि पाछू पाछू कीर्तन करियो। कीर्तन मने की होइ छै? जप होइ छै जे घर में बैस जाओ माला लऽ कऽ। कीर्तन मने भेलै जे सब मिल के संकीर्तन करी। एक व्यक्ति भगवान के पुकार करते और 100 आदमी एक बेर में पुकार करते हैं तो कतेक असर हेतै से हमरा कहू। तैं सब गोटे मिल के जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। प्यारी भोरी भारी बरसाने वाली, प्यारी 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 प्यारी भोरी भारी बरसाने वाली, बरसाने वाली मोहन की प्यारी प्यारी, बरसाने वाली ओ मोहन की प्यारी प्यारी, बरसाने वाली वृषभानु की दुलारी, बरसाने वाली वृषभानु की दुलारी, प्यारी प्यारी भोरी भारी बरसाने वाली, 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 प्यारी प्यारी भोरी भारी बरसाने वाली। बोले प्रेम से राधा रानी सरकार की जय हो, श्री गुरुदेव भगवान की जय हो, आज के आनंद की जय हो, जय जय श्री राधे, राधे श्यामना महाराज की जय, जय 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 श्री राधे, श्यामना महाराज की जय। जय हो। परमादरणीय समस्त श्रोता बंधु, भक्तिमती मातृशक्ति, जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाई है। बड़े भाग्य पाइब सत्संगा, गोस्वामी बाबा कहै छथिन जीवन के सबसे पैघ भाग्य छियै जखन जीव सत्संग के प्राप्ति करै छै। एहि संसार के सबसे पैघ भाग्यशाली व्यक्ति ओ छै जिनका हृदय में भगवान के प्रति अपार श्रद्धा और भक्ति छै। एहि संसार के सबसे पैघ धनवान व्यक्ति वह छै जिनका हृदय में प्रेम भक्ति छै। पद्म पुराण में कहै छथिन व्यास भगवान, ई बात हम नहीं कहि रहल छी अहाँके, हम अपन बात अहाँके एको शब्द नहीं कहब, जे बात शास्त्र में छै वह बात अहाँके कहल जा रहल छै। देवर्षि नारद बाबा कहै छथिन सकल भुवन मध्ये निर्धनास्ते धन्याः निवसति हृदयेषां श्रीहरे भक्तिरेका। सकल भुवन मध्य निर्धनास्ते धन्याः, संपूर्ण विश्व में ओ जीव सबसे पैघ धनवान छथि, भले संसार के लेल ओ सबसे पैघ गरीब छथि, लेकिन भगवानक दृष्टि में समाजक दृष्टि और भगवानक दृष्टि में अंतर होइ छै। समाज के दृष्टि में तो कियो नीक लोक नहीं छै महाराज, भगवानक दृष्टि अलग होइ छै। देवर्षि नारद बाबा एक बेर एलखिन, धर्मराज युधिष्ठिर जी से कहलखिन सरकार एकटा गड़बड़ लोक के काज है, कोनो सबसे अधलाह लोक जे अहाँके समाज में हुए तकरा कनि हमरा दैतहुँ काज है। तो धर्मराज युधिष्ठिर जी पूरा गाम घुमि लेलथि, हुनका कतहु खराब लोक नहीं भेटलनि। साँझ में आबि कऽ कहलखिन बाबा हमर दिल्ली में कतहु गड़बड़ लोक नहीं छै एकोटा, हस्तिनापुर में कतहु लोक, इंद्रप्रस्थ में कतहु गड़बड़ लोक से। देवर्षि नारद बाबा गेलथि धृतराष्ट्र पुत्र दुर्योधन लगमे, दुर्योधन के जाके कहलखिन सरकार एकटा नीक लोक के काज है, एकटा कोनो महात्मा लोक धर्मात्मा लोक यदि अहाँके भेटतै समाज में तो हमरा कनि दैतहुँ काज है। तो दुर्योधन पूरा गाम घुमि लेलथि, पूरा गाम में हुनका कतहु नीक लोक नहीं भेटलनि। आबि कऽ कहलखिन सरकार हमरा गाम में नीक लोक नहीं छै। तो कहलखिन यौ पांचों पांडव तो छै, ए महाराज सबसे गड़बड़ लोक हो। नारद जी चलि गेला। धर्मराज अपने नीक लोक छथि तो हुनका कतहु गड़बड़ लोक नहीं देखाइ पड़लनि। दुर्योधन अपने गड़बड़ छथि तो कतहु नीक लोक नहीं भेटलनि हुनका। तो जिनकी रही भावना जैसी, तो समाजक दृष्टि में रावण के दृष्टि में विभीषण सबसे पैघ पापी छै। विभीषण के जखन सामने में अबै छलखिन रावण के सामने, तो रावण मुड़ी घुमा ले, पापी के मुंह नहीं देखब। और जखन वह विभीषण जी भगवान के शरण में गेलखिन, श्रवण सुजस सुनि आय हो प्रभु भंजन भवभीर, त्राहि त्राहि आरति हरण शरण सुखद रघुवीर। तो भगवान हृदय से लगा लेलखिन विभीषण जी महाराज के। तो हमर दृष्टि और भगवान, हमर सबके दृष्टि और भगवानक दृष्टि में अंतर छै कि नहीं छै? छै ना? भगवानक दृष्टिकोण अलग छै, समाजक दृष्टिकोण अलग छै। तो हमरा नजर में, अहाँ के नजर में फला व्यक्ति गरीब छै, फला व्यक्ति बड धनिक छै, लेकिन भगवानक नजर, शास्त्रक नजर देखियो ने, भगवानक जे नजर छै ने, शास्त्रक नजर की, तो सकल भुवन मध्य निर्धनास्ते धन्या। भगवान कहै छथिन संपूर्ण संसार के लेल ओ गरीब छथि, लेकिन हमरा नजर में सबसे पैघ धनवान वह व्यक्ति छथि जिनका हृदय में भगवान के प्रति प्रेम छनि, भक्ति छनि, वह व्यक्ति सबसे पैघ धनिक लोक है। निवसति हृदय ऐसा, जकरा हृदय में भक्ति छे वह सबसे पैघ धनवान है। से किया? तो कहलखिन जकरा लग में भक्ति छथिन ओते भगवान छथिन, कियाकि भक्ति भगवान के पकड़ के राखै छथिन। भक्ति छै तखने भगवान एता। हरिरपि निज लोकम सर्वथा तो विहाय, भक्ति के कारण भगवान के वैकुंठ छोड़ऽ पड़ै छै, गोलोक के त्याग करऽ पड़ै छै, कैलाश छोड़ऽ पड़ै छै, भगत लग में जाय पड़ै छै भगवान के। प्रविशति हृदय तेषां भक्ति सूत्रोपनद्ध, और भगवान भगत के हृदय में प्रवेश कऽ जाइ छथिन जकरा हृदय में भक्ति रूपी डोरी छै, प्रेम रूपी डोरी छै, प्रेमक डोरी में भगवान बन्हा जाइ छै। भगवान के केओ बनि सकैया? परम आदरणीय मामा जी कहै छथिन जिनकी माया बस जग नाचे उसको सखिया रहे नचाए। अरे जिनकर माया प्रपंच से पूरा दुनिया नच रहल है, सो माया बस जीव गोसाई, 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 बंधों कीर मरकट की नाई, बंधों कीर मरकट की नाई, सब ही नचावत राम गोसाई, सब ही नचावत राम गोसाई, नाचहि नर मरकट की नाई, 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 सो माया वस जीव गोसाई, बंधों कीर मरकट की नाई। सो माया वस जीव गोसाई, बंधों कीर मरकट की नाई। हुनकर माया के बसीभूत संपूर्ण विश्व नचि रहल है, हम सब नचि रहल छी, लेकिन जिनका हृदय में भक्ति आबि जाइ छै, जिनका हृदय में प्रेम आबि जाइ छै, तो भगवान हुनकर इशारा पर नाचऽ लगै छथिन। भक्ति के कारण भगवान बन्हा जाइ छै। प्रेम का भूखा हूं मैं, प्रेम ही बस सार है, प्रेम से मुझको भजे तो भव से बेरा पार है। प्रेम ककरा कहै छै? प्रेमी अपना प्रेमी के अपना से बेसी महत्व दऽ दै छथिन, वएह तऽ प्रेम छियै महाराज। जखन लोक ककरो से प्रेम करै छै तऽ ओकर ख्याल राखऽ पड़ै छै, ओकरा अपन ख्याल बिसरि जाइ छै। हम नहेलहुँ कि नहि नहेलहुँ ताहिसँ मतलब नहि, अरे हमर प्रेमी नहेलथि कि नहि, हमर प्रेमी खेलथि कि नहि, हमर प्रेमी सुतलथि कि नहि सुतलथि, भले हमरा व्यवस्था नहि हुए हुनकर व्यवस्था, जकरा से प्रेम छै लोक तकर व्यवस्था करै छै ने। लोक कनि मुड़ियो तऽ डला दियौ, कनि एकरती हल्का हल्का। विश्वास नहीं भऽ रहल है? प्रेम से कहियो राधे राधे। जबरदस्ती नहीं ने कहै छियै, मोन से कहै छियै ने। फिर तो कहियो तो प्रेम से राधे राधे। तो प्रेम जतऽ रहै छै अपना से बेसी महत्व व्यक्ति सामने वाला के दै छै। तो भगवान प्रेमक भूखल छथिन, तो भगवान अपना से बेसी महत्व दै छथिन भक्त के, कियाकि भक्त अपना से बेसी महत्व भगवान के दै छथिन। हमरा घर में भोजन बनल, पहले भगवान के भोग लगायब, यह तो प्रेम छियै। ककरा लए खेनाइ बना रहल छी? ठाकुर जी लए बना रहल छी। अपना जार है तो ओहिसँ अरे ठाकुर जी के जार होइत तैन हुनकर व्यवस्था करबाक। हमरा गर्मी लागि रहल है, मतलब हमर ठाकुर जी के सेहो गर्मी लगैत हेतनि, हुनका लए सेहो व्यवस्था करबाक। तो हुनका लेल पंखा लगा दै छनि लोक। गर्मी महीना एतै तऽ सूती कपड़ा वस्त्र देल जाइ छनि हुनका। यह तऽ प्रेम छियै महाराज। कोनो भी वस्तु आनब तऽ पहिले ठाकुर जी के भोग लगायब, कियाकि ठाकुर जी के हमर स्वामी छियै, हमर मालिक छियै, हमर इष्ट छियै। यह तऽ प्रेम देखल जाइ छै महाराज। शबरी महारानी चीख चीख के बेर राखै छथिन, चीख चीख के राखै छथिन जे कहीं खट्टा वाला फल राम जी के दांत तर में नहीं चलि जाए। यह तऽ प्रेम छियै महाराज। प्रेम छियै। मैं दूध पियाबै छथिन बच्चा के ने, तो पहिले टेस्ट कऽ के देख लै छथिन दूध मीठ छै कि नहि मीठ छै। नहि छै जे दूध में मिश्री देल जाइ छै दूध पियाबै के लेल, तो माँ पहिले टेस्ट कऽ लै छथिन। या कोनो भी वस्तु जे कतहुसँ अबै छै तऽ माँ टेस्ट कऽ लै छै। हमरा नीक लागि गेल ने तऽ बच्चोके नीक लगतै। यह तऽ प्रेम छियै महाराज। और यह प्रेम के लेल भगवान भूखल छथिन। प्रेम का भूखा हूं मैं, प्रेम ही बस सार है, प्रेम से मुझको भजे तो भव से बेरा पार है। यह प्रेम छियै महाराज। तो बिना भक्ति के भगवान प्रसन्न नहीं होइ छथिन। बिना प्रेम रीझे नहीं नटवर नंद किशोर। भक्ति मने प्रेम। जे अहाँके प्रेम हेतै ने कथा सुनै लिए, जबरदस्ती थोड़े अहाँके आनल गेलै। नेता के जखन भीड़ जुटेबाक रहै छै तऽ रुपैआ खर्च करै छै, रुपैआ खर्च केलक अनेरो श्रोता जमा भऽ जाइ छै। लेकिन कथा में तऽ से नहि होइ छै। तो प्रेम से आबि रहल छै। एते ठंडा छै, गाम पर बैसल रहितो आराम से घर में पलंग पर सुतल रहितो तऽ नीचा में बैसऽ पड़ैया। ई प्रेम छै महाराज। प्रेम के कारण अहाँ सब गोटे आबि कऽ कथा सुनि रहल छी। प्रेम से व्यक्ति कीर्तन करै छथिन, प्रेम से पूजा करै छथिन, प्रेम से ध्यान करै छथिन, प्रेम से सेवा करै छथिन। यह तऽ भक्ति छियै। तो बिना भक्ति के मानव जीवन बेकार छै महाराज। भले बड़का बड़का शास्त्र में केओ पारंगत भऽ जाइत, बड़का बड़का वेद पुराण के ज्ञाता भऽ जाइत, लेकिन हृदय में भक्ति नहीं छनि तऽ भगवान हुनका स्वीकार नहीं करथिन। जकर उदाहरण प्रहलाद जी महाराज भगवान से कहै छथिन। जखन भगवान नरसिंह प्रकट भेलखिन, बड़ा क्रोध हलनि देवता सब पर। ई देवता सब हमर भक्त के सहायता नहीं केलथि। ब्रह्मा जी पर और क्रोधित भऽ गेलखिन जे अहाँके और किछु सुझाइए नहि, जे वरदान दै कला में चुपचाप वरदान दऽ दै छियै। हिरण्यकश्यप के एते वरदान देलियै किया अहाँ? हिरण्यकश्यप के शासन काल कते दिन रहलै? कते दिन तक अत्याचार केलखिन हिरण्यकश्यप एहि धरती पर में, एहि त्रिलोक में? हिरण्यकश्यप के 5 साल के लेल गद्दी नहीं भेटल रहे। हिरण्यकश्यप के शासन में 71 बेर सतयुग बीत गेलै, 71 बेर त्रेता बीत गेलै, 71 बेर द्वापर और 71 बेर कलयुग। एतेक दिन तक शासन केलथि हिरण्यकश्यप। अब अहाँ सोचियौ कतेक कष्ट भेल हेतै लोकके। तखन भगवान के अवतार भेलनि हँ नरसिंह रूप में। नरसिंह भगवान कुपित भऽ गेलखिन, क्रोध शांते नहि भऽ रहल छनि हुनकर। समस्त देवता गेलखिन हाथ जोड़े लए, सबके फटकार लगा देलखिन, भगलहुँ कि नहि एतऽसँ? ब्रह्मा जी एलखिन, भगवान कहलखिन अहाँके तऽ मुँह नहि देखऽ चाहै छी, निकलू एतऽसँ। तऽ ब्रह्मा जी सोचलथि कि लोकके भले सब ठाम तामस उठल रहू, कनिया लगमे जाके लोक जे छै से शान्त भऽ जाइ छै, पत्नी लगमे लोकके मीटर डाउन भऽ जाइ छै। तऽ गेलखिन वैकुंठ, महालक्ष्मी जी से प्रार्थना केलखिन, जल्दी चलू जल्दी चलू, अहीं टा शान्त कऽ सकै छियनि हुनका। कनिया के डर होइ छै लोक। महालक्ष्मी जी तुरंत तैयार भऽ के, लेकिन महालक्ष्मियो जी जखन देखलखिन उग्र रूप तऽ कहलखिन अखन हम नहीं जायब, अखन हमर अपने बर तमसायल छथि, तमसायल बर लगमे नहीं जायब। महालक्ष्मी जी नहीं गेलखिन, हुनको साहस नहीं भेलनि। तखन ब्रह्मा जी प्रहलादम प्रेषयामास, प्रहलाद जी महाराज से प्रार्थना करै छथिन ब्रह्मा जी जे अहीं के लेल भगवान के अवतार भेलनि, अहाँ जाके शांत करियौ, नहीं तऽ पूरा संसार नष्ट भऽ जेतै। तो प्रहलाद जी सोचै छथिन हम तऽ अधम छी, हमर तऽ जन्म राक्षस वंश में भेल, हम तऽ बच्चा छी, हमरा में तऽ कोनो गुण नहीं है, हमरा पर भगवान केना प्रसन्न हेथिन। जखन ब्रह्मा जी पर प्रसन्न नहीं भेलखिन, जखन महादेव पर प्रसन्न नहीं भेलखिन, जखन इंद्रादिक देवगण पर प्रसन्न नहीं भेलखिन, जे सब उच्च कुल में जन्म लेने छथि और जिनका सबके बड़का बड़का शास्त्र ज्ञान छै, तो भक्ति के और भगत के विनम्रता होइ छै महाराज। जकरा में भक्ति छै भक्त में विनम्रता होइ छै, सज्जनता होइ छै, वह ओकर सबसे पैघ आभूषण छै, गहना छै। प्रहलाद जी महाराज दौड़ के जाके चरण पर खसि पड़लखिन भगवान के। इम्हर देवता सब आयल रहथिन तो बड़का बड़का ग्रंथ उल्टा के स्तुति कऽ देलखिन, लेकिन प्रहलाद जी महाराज सीधे चरण पर खसि पड़लखिन भगवान के। और भगवान जखन देखलखिन हमरा चरण में हमर बच्चा हमर भक्त खसल है, तो भगवान उठि के दौड़ के जाके हृदय से लगा लेलखिन। जेना गाय बच्चा के चाटै छै तहिना प्रहलाद जी महाराज के जी लग के चाटऽ लगलखिन, कियाकि भगवान सिंह बनि गेलखिन। सिंह केना दुलार करते तऽ जी लग, बिलाड़ि अपन बच्चा से स्नेह केना करते जी लग, कुकुर बच्चा से स्नेह केना करते जी लग। गाय, गाय के बच्चा होइ छै ओकरा देह में कतेक गंदगी लागल रहै छै, लेकिन जी से चाटि के सबटा पोछि के बराबर कऽ दै छै, पवित्र कऽ दै छै। तो ओकर वात्सल्य प्रेम छै, तैं भगवानों के एकटा नाम छनि भक्त वत्सल। भक्त जखन बच्चा बनि के, अच्छा बच्चा शांत रहै छै माय लगमे, तावत तक ओकरा स्नेह करै छै जाबे तक बच्चा बच्चा जकाँ रहैया। आ बच्चा जखन बाप जकाँ भऽ जेतै तऽ छोड़ि दै छै। अपना भगवान लगमे बच्चा जकाँ रहू, भक्ति में सदैव बच्चा बनि कऽ रहबाक चाही। हमरा तऽ किछु नहि अबैया, भगवान जे ज्ञान दऽ रहल छै ते अनुसारे कऽ रहल छी, हमरा तऽ किछु नहि ज्ञान। और जखने अहाँ कहबै हमरा तऽ बड्ड किछु अबैया, हम तऽ बड्ड बेसी बुझै छी, सबटा गेल पानिमे चलि जाइ छै, सबटा समाप्त भऽ जाइ छै। तो प्रहलाद जी महाराज कहै छथिन भगवान से, ब्रह्मादय सुरगणा मुनयोथ सिद्धा सत्वैकतानमतयो वचसां प्रवाहे नाराधितुं पुरगुणैरधुना पिप्रू किं तोष्टुमर्हति समे हरिरुग्र जाते। ब्रह्मादय सुरगणाः मुनयोथ सिद्धाः सत्वैकतानमतयो वचसां प्रवाहे। प्रहलाद जी कहै छथिन जखन ब्रह्मादिक देवतागण जे सात्विक भाव से संपन्न छथि, वेद शास्त्र से विभूषित छथि, एहन व्यक्ति के वचन सुनि के भगवान के क्रोध शांत नहीं भेलनि तो किम तुष्टमर्हति, क्या वह भगवान मुझ पर प्रसन्न होगा? क्योंकि हम तो राक्षस वंश में जन्म लेने छी, हमरा में तो अवगुणे अवगुण है। जकरा में वास्तविक में गुण भरि जाइ छै ने ओकरा अपना में कमी लगै छै, जकरा में कमिएटा रहै छै गुण रहिते नहि छै, ओ कहत सबसे बेसी हमही बुधियार छी, सबसे बेसी नीक हमही छी। प्रहलाद जी कहै छथिन हमरा में किछु नहि। सूरदास जी महाराज भगवान से कहै छथिन प्रभु जी मौसम कुटिल खल कामी, हमरा सन के भऽ सके कामी एहि जगत। गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहै छथिन हम अधम छी। कबीर बाबा कहै छथिन हम अधम छी। मीराबाई कहै छथिन हम अधम छी और हमरा सबके किछु ज्ञान नहीं है, नहीं ढंग से पूजा पाठ करै छी, नहीं भजन करै छी, तऽ हम सब कहै छी बुधियार छी, हमरा ओ सिखायत, हमरा अपने बढ़बै। एकर अर्थ छै जे बहुत खाली छै, बहुत कमी छै। तो भगवान प्रेमक भूखल छथिन। प्रेम से भगवान प्राप्त भऽ जाइ छथिन। ताहि दुआरे भक्ति आवश्यक छै महाराज। भक्ति भगवान से संबंध जोड़ि दै छै। भक्ति करबै ने अहाँ कतौ नहि जाय पड़त। नारद जी पुछलखिन भगवान से, अहाँ कतऽ रहै छी? भगवान कहै छथिन, ना हम बसामि वैकुंठे योगिनाम हृदयेन च मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद। तत्र तिष्ठामि नारद। नाहं बसामि वैकुंठे। लोक के लगैत हेतै जे हम वैकुंठ में, लेकिन हम वैकुंठ में नहीं रहै छी। नाहं बसामि वैकुंठे योगी नाम हृदय च, हम योगियों के हृदय में नहीं रहै छी। तो कतऽ रहै छी सरकार? मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद। हमर भक्त जतऽ रहै छथि, गुणगान करै छथि, कीर्तन करै छथि, हम ओतहि निवास करै छी। ताहि दुआरे गोस्वामी बा कहै छथिन जकरा हृदय में भक्ति छै वह व्यक्ति, भगवान कहै छथिन वह हमर अपन है। हम अहाँ जे कहबनि भगवान के हम अहाँके छी तऽ केना मानब? सर्टिफिकेट देखेबै तहन ने। अहाँ जे कहबै हम भारत के छी तऽ आधार कार्ड से लिंक है कि नहि? आधार कार्ड अहाँके अछि कि नहि? अहाँ जे कहबै हम फलाँ गामक छी और देखियौ हमरा इलेक्शन में वोट नहि खसबऽ दैया, तऽ देखाओ आईडी कार्ड, देखाओ मतदान वाला कार्ड देखाओ। ठीक तऽ एना केना कहबै अहाँ जे हम भगवान के छी? तऽ कहलखिन अगर अहाँ में भक्ति है हृदय में तखने अहाँ भगवान के छी। तैं भगवान कहै छथिन, सोई सेवक प्रियतम मम सोई, सोई सेवक प्रियतम मम सोई सेवक प्रियतम मम सोई, सोई सेवक प्रियतम मम सोई, मम अनुशासन माने जोई, मम अनुशासन माने जोई, मम अनुशासन माने जोई, मम अनुशासन माने जोई। भगति बंत अति नीचो प्राणी, भगति बंत अति नीचो प्राणी, मोहि प्राण प्रिय अस मम बानी, मोहि प्राण प्रिय अस मम बानी। भगतिहीन नर सोहै कैसे, भगतिहीन नर सोहै कैसे, बिनु जल बारिद देखिए जैसे, बिनु जल बारिद देखिए जैसे। भगवान कहै छथिन, सोई सेवक प्रियतम मम सोई, मम अनुशासन माने जोई। जे हमर अनुशासन के मानत वह हमर अपन है। अनुशासन माने डिसिप्लिन, माने जे हमर शास्त्र के बात माने वो हमर छी। भगवानक बात की छनि? भगवानक बात शास्त्र में देलखिन। गीता किनकर बात छथिन? भगवानक बात छथिन। देवी भागवत के उपदेश के केलखिन? जगदम्बा केलखिन स्वयं अपने अपना मुख से ब्रह्मा विष्णु महेश के भगवान भगवती जगदम्बा कथा सुनेलखिन। तो हुनकर उपदेश छियै, हुनकर बात नहीं मानबनि तो फिर अहाँके नाम भगत से कटि जायत। सोई सेवक प्रियतम मम सोई, मम अनुशासन माने जोई। जे हमर बात मानत से हमर है। तो भगवान के बात की छियै? तो भगवान कहै छथिन, भगति बंत अति नीचो प्राणी, मोहि प्राण प्रिय अस मम बानी। जकरा हृदय में भक्ति छै वह हमर अपन है। माता पिता संतान के जन्म दै छथिन, सब संतान पर में दृष्टि रहै छनि माता पिता के। एकटा डॉक्टर भेलखिन, एकटा इंजीनियर भेलखिन, एकटा आतंकवादी भऽ गेलखिन, एकटा सेवा करे वाला भऽ गेलखिन, लेकिन हृदय से पूछै छी सबसे बेसी मानै ककरा छथिन? माता पिता। जे गप मानते लग में रहते सेवा करते तकरे ने। बेटा प्रधानमंत्री छथिन आ ओ छथिन अमेरिका में, मैं छथिन भारतवर्ष में, माता पिता के सेवे नहीं करथिन हो तो ओहि बच्चा के खाली फोटो देख देख के नैन जुड़ेते सह ने हेतै, पैर टटेते तो के जते, तेल के लगेते। ठीक तहिना भगवान के सबटा संतान दुनिया में सब संताने छियै, केओ विद्वान छथिन, केओ बड़का भारी शास्त्रज्ञ छथिन, लेकिन वो भगवान के भोगे नहीं लगेथिन, भगवान के पूछैयो ले नहीं हथिन सरकार की जारो होइए, मच्छरो तछरो कटैये सरकार, पूछैये ले नहीं की हेतनि तो भगवान ओहि भक्त पर कते ध्यान देथिन। माता पिता के संपत्ति पर तो सबके अधिकार होइ छै, लेकिन हृदय पर अधिकार होइ छै ओकरे जे सेवा करै छै। ठीक तहिना भगवान ओहि भक्त के हृदय से लगा के राखै छथिन जे भगवान के अतिशय प्रिय छथिन, अतिशय सामीप्य समीप में रहै छथिन। तैं भगवान कहै छथिन भगति हीन नर सोहै कैसे, भक्ति से हीन व्यक्ति केहन लगै छै तो जल बिनु बारिद देखिए जैसे। आकाश में मेघ लागल छै, ओहिमे बरखा छैहे नहि, पानि छैहे नहि, वर्षा नहीं हेतै, मेघ लागल रहतै 5 दिन तक, अहाँ की करबै? ओकरा आरती करबै मेघ की गैर पड़बै से हमरा कहू? किसान गैर पढ़ै छै ओकरा। भगतहीन नर सोहहि कैसे, लवण बिना बहु व्यंजन जैसे। अहाँ 56 भोग अपना पाहुन के गाम पर एलथि, जमाय एलथि, तिनका अहाँ दऽ रहल छियनि, समेध एलथि, कुटुम्ब एलथि, नाना तरहक वस्तु बनेलियै अहाँ। अहाँ जाके एको बेर पूछै छियै कुटुम्ब कहू तऽ तेल केहन छै, देखियौ तऽ हल्दी केहन छै, गरम मसाला के स्वाद कहू तऽ। आइ तक केओ पूछलकै दुनिया में? की पूछै छथिन? कहू तऽ नमक केहन छै, तऽ लवण बिना बहु व्यंजन जैसे। तिलकोर बड़ सुंदर, ओहिमे नूने नहि छै, पिठार में नूने नहि देलियै, तिलकोर तैर देलियै। कहू पाहुन तिलकोर केहन? अच्छा ठीक छै, अहाँ खेबै तखन अपने बुझि जेबै। जखन राति में खेलके तिलकोर तखन पता चले जाय में तो नून रहबे नहीं करे। तो व्यंजन बहुत सुंदर, मटर पनीर बड़ सुंदर बनले, नमक के मात्रा गड़बड़ा गेले, सिस्टम गड़बड़ा गेले कि नहीं? ठीक तहिना अहाँ मानव जीवन भेटल और अहाँ के हृदय में भक्ति ने प्रेम ने तो बिना नून के तरकारी जकाँ जीवन भऽ जाइ छै उसनल, लवण बिना बहु व्यंजन जैसे। तैं भक्ति परम आवश्यक छै और जिनका हृदय में भक्ति छनि ओ संसार के सबसे पैघ धनवान व्यक्ति छै। चाहे कोनो भी कुल में हुनकर जन्म भेल हो, कुल से मतलब नहीं छै। ई तो वर्ण व्यवस्था छै महाराज, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र भगवान बनेलखिन, चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुण कर्म विभाग सह, लेकिन भगवान के दरबार बने भक्ति मार्ग बने। भक्ति तो महाराज परम सुखदायिनी छथिन, भक्ति स्वतंत्र परम गुण खाने। भक्ति महारानी परम स्वतंत्र छथि। भक्ति के छथिन? वह आदि शक्ति भगवान के पटरानी जे छथिन वो भक्ति छथिन। जग में दंपति एक है, भक्ति और भगवान, ज्ञान और वैराग्य है इनके दो संतान। भक्ति और भगवान, तो भक्ति महारानी जगत जननी छथिन, हुनकर सेवा करबनि तखने हृदय में भक्ति प्रकट है, और भक्ति है तो भगवान अपने मने दौड़ल दौड़ल आबि जथिन। गोपी के घर में भगवान अपने पहुंच गेलखिन माखन के लेल। रसखान लिखे छै, शेष महेश सुरेश गणेश दिनेश हो जाहि निरंतर ध्यावे, नारद से सुख व्यास रटे, पचिहारी तऊ पुनि पाड़ न पावे, ताही अहीर की छोहड़िया छछियावरी छाछ पे नाच नचा। छाछी मटकुरी बुझै छियै ने? कनिए टा के मटकुरी पर लोग अपन दही पोड़ि देलक, छाछी मटकुरी कहै छै, छोट छै, कस्तारा नहीं, छोटकी। भगवान ओ एक रत्ती दही के लेल भगवान ग्वालिन से निहोरा करै छथिन, कनि हमरा दही खुआ दिअ, कनि हमरा माखन दिअ। अखिल जगत के स्वामी और ओ माखन मांगे छथिन ग्वालिन से। उनका कोनो चीज के अभाव छै? उनका भूख लगतै वो आबि के मांगथिन भगवान। द्रौपदी महारानी लग में आबि के कहै छथिन भगवान जल्दी से खुआओ, हमरा बड जोर से भूख लागल। ई प्रेम छियन भगवान के, भक्ति के कारण भगवान सब किछु करै लए तैयार भए छै। तैं बिंदु जी महाराज के भाव छै, ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। हो चाहे कर लो कोटि उपाय, हो चाहे कर लो कोटि उपाय। ओ चाहे कर लो कोटि उपाय, हो चाहे कर लो कोटि उपाय। ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। राधे। वृंदावन के प्रसिद्ध गीतकार परम भक्त बिंदु जी महाराज के भाव। मिले न गंगा सरस्वती में, मिले न जमुना सरस्वती में, मिले न जमुना सरस्वती में, मिले न जमुना जमुना सरस्वती में, मिले न गंग नहा, मिले न गंग नहाय। ओ मोहन मिले न गंग नहा, ओ मोहन मिले न गंग नहाय। ओ ये मोहन प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। कनी हाथ ऊपर करके प्रेम से हरि बोल। प्रेम बिना नहीं मिलता, चाहे कर लो कोटि उपाय। चाहे कर लो कोटि उपाय, कर लो कोटि उपाय, कर लो कोटि, कर लो कोटि। भक्ते सुगोविंद स्वरूप कर्त्री। जखन भक्ति का आश्रय जीव लै छै तखन भगवान के स्वरूप हृदय में प्रकट कऽ दै छथिन भक्ति महारानी। प्रेम एक धरत्री भव रोग हंत्री। प्रेम के धारण करे वाली छथिन, हृदय में धारण करा दै छथिन प्रेम। भवरोग के समाप्त करे वाली भवरोग हंत्री। संसार के जतेक रोग छै, संसार के सबसे नमहर रोग की छियै? मोह। मोह सकल व्याधिन कर सूला। सबसे नमहर रोग छी मोह। एहि मोह के नष्ट कऽ दै छथिन भक्ति महारानी। सातम च तिष्ठस्व सुधेर संश्रया। और सबसे पैघ बात जे भगवान के कथा से तनाक प्रेम कऽ दै छथिन, करा दै छथिन रस चस्का। अच्छा एकटा बात सुनियो, ध्यान दियो, उमर प्रेम से कहियो राधे राधे। लोग सब अहिना अबैत जाइत रहते, उमर जे तकैत रहबै तऽ फेर ट्रेन आगू बढ़ि जायत, गड़बड़ा जायत सिस्टम। भक्ति महारानी के सिद्धांत छै भक्ति स्वतंत्र परम गुण खानी, बिनु सत्संग न पावे प्राणी। भक्ति अहाँ जीवन पर्यंत व्रत करैत रहि जाय, भक्ति हृदय में नहीं आयत। दीप जरबैत रहि जाय, भक्ति नहीं एती हृदय में। तो भक्ति केना आबै छथिन हृदय में? तो कहलखिन बिनु सत्संग न पावहि प्राणी। सत्संग सुनै ले चलि जाओ, कथा सुनै ले चलि जाओ, भक्ति महारानी हृदय में आबि जेती। सिद्धांत छै, नारद जी के वचन देने छथिन महाराज। स्वयं साक्षात भगवान राम लक्ष्मण जी से कहै छथिन पंचवटी में, भगति तात अनुपम सुख मूला, मिलहि जे संत ओहि अनुकूला। एहि संसार के सब सबसे सुख के सुखक जड़ि की छथिन तो भक्ति। जखन भक्ति आबि जाइ छथिन तखन महाराज सुखक धाम भगवान हृदय में आबि जाइ छथिन। ताहि दुआरे पूरा ध्यान दियौ। भक्ति महारानी कहै छथिन ममतारत सन ज्ञान कहानी। जकरा हृदय में ममत्व लागल छै, अब देखते तऽ छी जे भरि जीवन जे ओ एलखिन ओ गेलखिन, या तऽ देखैत रहै छियै गाम पर बैस के। केओ जे रोड पर जाय लगै छै तऽ लोग दौड़ के जाय खिड़की लग में देखे, देखी तऽ के गेलै। और यदि अपनो से नहीं होइ छै तऽ घरो के लोग के बजबै छै, जल्दी आ देखी देखी फला आदमी जाइ छै बेटे। क्या बात। या तऽ काज करैत करैत जीवन तऽ बीत गेल हमर सबके, और की करै छी हमसब? लोग के देखैत रहलहुँ, जीवन बीत गेल महाराज। है आंख वो जो श्याम का दर्शन किया करे, है हाथ वो जो प्रभु चरण में बंधन किया करे, बेकार मुख वो है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरिनाम का सुमिरन किया करे। तो आँख ओ धन्य छे महाराज जे आँख भगवान के दर्शन करैया, दुनिया के निहार के की फायदा छे महाराज। मीराबाई कहै छथिन हरि दर्शन की प्यासी अखियां, हरि दर्शन की प्यासी, हरि दर्शन की प्यास। बिल्व मंगल जी के जखन संसार के वासना समाप्त नहीं भलनि, भगवान दर्शन नहीं दिलखिन, तो बिल्व मंगल जी अपन दुनू आँख में कांट भोग के फोड़ दिलखिन आँख के। जे आँख से भगवान दर्शन नहीं दिलथि तो आँख लऽ के की करब, दुनिया के देख के की हेतै महाराज। गोपी सबके जखन भेंट करे भगवान नहीं एलखिन तो गोपी सब अन्न जल के त्याग कऽ देलखिन, मरे के स्थिति भऽ गेलनि। गिद्ध सबके पता चललै महाराज जी गोपी सब मरि रहल छै, चल चल जाके मांस खायब मांस खायब। जखन गोपी गेलखिन खाय के लेल, भगवान के वियोग में पड़ल छथिन, तो गिद्ध सब एलखिन खाय के लेल आ ओ चोंच मारथिन, तो गोपी सब कहै छथिन ओहि कौआ से, गिद्ध से, कागा सब तन खाइयो मोड़ा चुन चुन खाइयो मांस, ये नैना मत खाइयो या में श्याम मिलन की आस। हे कौआ, हे गिद्ध, संपूर्ण देह के मांस खा लिया, केवल आँखि छोड़ दिया। कौआ कहलखिन जखन मरिए रहल छी तऽ आँखि लग की करबै? तऽ कहलखिन भऽ सकैए मरियो काल में श्याम सुंदर के दया लागि जेतनि, और ओ यदि एतनि तऽ हुनका देखबनि केना? तऽ आँखे लग के देखबनि ने, तैं हमर ई आँखि छोड़ि देब। ई भगवान के प्रति प्रेम के भाव छियै जे भक्ति से प्राप्त होइ छै लोक के। तो भक्ति महारानी के कल्याण केलखिन हँ देवर्षि नारद बाबा भागवत कथा के माध्यम से। हरिद्वार में कथा भेलै, आनंद घाट पर में, गंगा द्वार समीपे तू तटमानंद नामकम। तो कथा जखने भेलै तो भक्ति महारानी जवान भऽ गेलखिन, ज्ञान वैराग्य जवान भऽ के दौड़ गेलखिन महाराज। केना एलखिन? तो भक्ति सुतो तो तरुणो गृहीत्वा प्रेमैक रूपा सहसा विरासीत, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे नाथेति नामानि मुहुर्वदन्ति। भक्ति महारानी अपन दोनों बेटा का हाथ पकड़ने दौड़ लेलखिन और कीर्तन करे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव, जोर जोर से कीर्तन करे थे महाराज। नारद जी के बड़ा आश्चर्य लगले, भागवत के एतेक महिमा, भागवत भऽ रहल छै हरिद्वार में, भक्ति महारानी वृंदावन में, आ केना पहुंच गेलै महाराज? तो कहलखिन जना हम मोबाइल में एतऽ बटन दबबै छी और अमेरिका में व्यक्ति से बात भऽ जाइए, तो यंत्र छियै ने, ई तऽ मंत्र छियै, तो मंत्रे के द्वारा अनुसंधान कऽ के तऽ यंत्र के प्रकट कयल गेलै। पहिले मंत्र तखन यंत्र तखन तंत्र। हैं, प्रेम से कहियो राधे राधे, राधे राधे, कनि बेर जोर से कहियो राधे राधे। ताहि दुआरे नारद जी के बड़ा आश्चर्य लगलै। नारद जी कहलखिन सरकार भागवत सुनला से कोन कोन पाप नष्ट भऽ जाइ छै से हमरा कहू। तऽ कहलखिन के विशुद्ध्यन्ति वदन्तु मह्यम। सनकादिक ऋषि कहलखिन पापक चर्चा की करब, पाप तऽ बड्ड छै, अन्ते नहि छै पापके, लेकिन किछु किछु पापके तऽ चर्चा केलखिन। हे मानवाह पाप कृतस्तु सर्वदा, जे जीव हरदम पापे करैत रहै छथि, हरदम गलत रास्ता पर चलै छथि, हरदम तमसैले रहै छथि, हरदम हुनका हृदय में कपट के भाव रहै छनि, छल के भाव रहै छनि, काम के भाव रहै छनि, जे केवल दिन राति असत्य टा बजै छथि, माता पिता तक के हत्या करे वाला, गाय ब्राह्मण के वध करे वाला, एहनो एहनो पापी जे छथि, और जखन भगवान के शरण में अबै छथिन सरकार, अब तो हमरा कतौ आसरा नहीं है, अहाँ के शरण में एलहुँ, भागवत भगवान हुनको पवित्र कऽ दै छथिन। कायेन वाचा मनसा पिपातकम नित्यम प्रकुर्वन्ति सठा हठेन। जे मन से पाप करै छै, शरीर से, वाणी से पाप करै छै, दिन राति पापे करैत रहै छै, पाप के अलावा धर्म से हुनका स्नेह नहीं छै, धर्म से प्रेम नहीं छै, कथी से प्रेम छै? पाप से, खाली पाप दिन राति। एहनो व्यक्ति जखन भागवत जी के आश्रय में अबै छथि, शरण में, तो भागवत भगवान हुनकर उद्धार करै छै। नारद जी कहलखिन सरकार कोनो दृष्टांत दियौ, उदाहरण तऽ कहू, ककर ककर उद्धार केलखिन। तो एक सुंदर इतिहास सुना दिलखिन भारतवर्ष के। अत्र ते कीर्तिश्याम इतिहासम पुरातनम। अपना देश के एक इतिहास सुनियो, ध्यान से सुनियो, सबको सुनल है तैयो सुनियो। दक्षिण भारत में एकटा नदी बहै छथिन, तिनकर नाम छनि तुंगभद्रा। तुंगभद्रा नाम के नदी बहै छथिन। आत्मदेव पुरे तस्मिन सर्ववेद विशारद। जेना कमला नदी बहै छथि अपना सब कनिए दूर पर में, कंदर्पी घाट लग में, तहिना तुंगभद्रा नाम के नदी बहै छलखिन, धार बहै छलखिन। ओहि धारक कात में एकटा गाम रहे और ओहि गाम में एकटा बड़का भारी पंडित जी रहे, विद्वान रहे। हुनकर नाम रहनि आत्मदेव जी महाराज। आत्मदेव जी महाराज महान विद्वान, द्वितीय इव भास्कर। एहन विद्वान रहे जे संसार में हल्ला रहे, आकाश में सूरज और नीचा धरती पर आत्मदेव जी बराबर। एहन तेजस्वी रहे, सूरज के समान तेजस्वी रहे। हिनकर धर्म पत्नी के नाम छनि श्रीमती धुंधली महारानी। की नाम छनि कन्या के नाम की? धुंधली। धुंधली महारानी बड़ा उच्च कुल में जन्म लेलथि, बड़ा सुंदर छथि देखे में, लेकिन हिनकर चालि बढ़िया नहीं छनि, आचरण बढ़िया नहीं छनि, स्वभाव बढ़िया नहीं छनि, बोली बढ़िया नहीं छनि। स्त्री के सबसे पैघ गुण की छियै? विदुर जी महाराज विदुर नीति में कहै छथिन जे स्वरूप से सुंदर लोक नहीं होइ छै। अगर से होइते तो बोगला के बेसी प्रशंसा होइते। बड गोर रत रत छै बोगला, और कोयल के क्यों बैसा नहीं देते, कोयल कारी खटखट छै। लेकिन कोयल के जे आवाज छनि, ई पंचम स्वर कोयल के स्वर से प्रकट छै। पंचमे स्वर में कोयल बाजै छै हरदम। ई सातो स्वर जे छै से अलग अलग जीव के स्वर से स्वर लेल गेलै हन। ई सारे ग म प ध नी, ई जे षडज ऋषभ गांधार मध्यम पंचम धैवत निषाद, ई जे सात स्वर है, ब्रह्म स्वर विभूषितम, ब्रह्म स्वर कहल गेलै हन सातो स्वर के। एहिमे कोनो बकरी के आवाज छै, अलग अलग सबके आवाज छै, कोयल के आवाज छै। तो कोयल के भाषा एतेक सुंदर छै जे लोक ओकर गुणगान करै छै महाराज। तो जे स्त्री के आवाज बढ़िया होइ छनि हुनका कोकिल बहिनी कहल जाइ छै। की कहल जाइ छै? पिक बदनी। पिक मने कोयल, कोयल के समान आवाज छै, बड़ा सुंदर स्वर छै। तो धुंधली महारानी देखे में तो सुंदर छै, लेकिन हिनकर आचरण केहन छनि? भरि दिन दोसरे के कुचेष्टा करैत रहै छथिन। लोक वार्ता रता क्रोड़ा प्रायसो बहु जल्पिका। कखनो मुंह बंदे नहीं होइ छै, जाबे तक जागल रहल से बड़बड़ाइते रहल। प्रायसो बहु जल्पिका सूरा च गृह कृत्य सुकृपणा कलह प्रिया। एक नंबर के कंजूस, जे कि आत्मदेव जी महाराज महान धनवान, लेकिन एक नंबर के कृपण, एकटा अठन्नी चौवन्नी ककरो नहीं दे हाथ के। तैं कहियो कुटुम तुटुम के अपना काम पर नहीं आवे दे, ककरो से कुटमैती नहीं रह देने रहे, ककरो नहीं। घरक काज सबटा अपने कऽ नौकर चाकर तऽ एकोटा नहीं रखने। जे कि एकरा महाराज 20टा कोठली मकान रहे सुंदर, लेकिन सबटा काज अपने करे, कियाकि विश्वासे नहीं रहे ककरो पर। नौकर चाकर आनब तो कहीं चोरा के नहीं लऽ के चलि जायत सामान, तो ककरो नहीं किछु नहीं दे, नहीं दया रहे हृदय में, नहीं धर्म रहे। लेकिन एते बदमाश भेला के बादो सबसे झगड़ा करै छलै ओ, लेकिन कहियो अपना बर से झगड़ा नहीं भेलै एकरा। ई खासियत छै। अहाँ पढ़ि लियौ पद्म पुराण। पद्म पुराण में कहै छथिन सनकादिक ऋषि, एवं निवसतो प्रेमणा दंपत्यो रममाणयो अर्था कामास्तयोरासन सुखाय गृहादिकम। आत्मदेव जी महाराज और धुंधली के कहियो झगड़ा नहीं भेलनि तो कोन बर कनिया के झगड़ा नहीं होइ छै? तो जे बर पहले हाथ जोड़ि लै छै, अहाँ जे करबै सएह हेतै सरकार, अहीं हमर मालिक छी, अहाँ जे करबै सएह हेतै, तो ओहि बर कनिया के झगड़ा नहीं होइ छै। पहले सरेंडर कऽ गेलथि, पर सुलझा देने रहथिन, घरक मालिक ओकरे बना देने रहथिन, जे करबै से अहीं करबै। डर से की करतै? मारि करतै? केना के तऽ लोकके बियाह होइ छै, असे झगड़े में सब दिन जीवन बिता देते तऽ प्रेम कहिया करते। प्रेम से कहियो राधे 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 राधे। तैं अपन हाथ जोड़ने रहै छलनि। आधा उम्र बीत गेलनि, संतान नहि भेलनि। आत्मदेव जी महाराज बड प्रयास केलथि, लेकिन धुंधली के कोनो फर्क नहीं पड़लै। लोग सब बड़ा कुचेष्टा करऽ लगलै। संतानहीन व्यक्ति के लोग बड़ अपमान करै छै महाराज। घर से निकलै छलखिन तऽ लोग कहै छलै, आहा देखियौ आइ ककर मुँह देखा गेल हमरा भोरे भोर। आत्मदेव जी महाराज के जखन कान में सुनाय पड़लै, अपुत्रस्य गतिर्नास्ति स्वर्गो नैव च नैव च, संतानहीन के सदगति नहीं होइ छै, ई सोचि के महाराज आत्मदेव जी महाराज बड़ा दुखी भेलथि। आत्मदेव जी महाराज जंगल चलि गेला, आत्महत्या करे ले चलि गेला। संतान नहीं छनि तकर कष्ट से। अचानक एकटा महात्मा जी जाइत रहथिन रोड दक, रास्ता पर दक, मार्ग से। ओ जे देखलखिन तो त्रिकालदर्शी महात्मा दूरे से पता चलि गेलनि ई सामान्य ब्राह्मण नहीं छिया। तो कहलखिन, कथम रोदसी विप्रत्वम काते चिंता बलियसी। हे ब्राह्मण, अरे ब्राह्मण तो दोसर के दुख दूर करै छथि, अहाँ किया चिंतित छी? कोन एहन महान कष्ट भऽ गेल जे अहाँ एते चिंतित छी? कहलखिन, सरकार हमर कष्टक आदि अंत नहि है। धिग धनम चाणपत्यस्त धिक्कुलम संततिम बिना। ओहि कुल के धिक्कार जे कुल में संतान नहीं, ओहि जीवन के धिक्कार जे जीवन में संतान नहीं, ओहि घर के धिक्कार जे घर में संतान नहीं, ओहि धन के धिक्कार जकरा राखे वाला संतान नहीं। धिक धनम चाणपत्यस्य। हम जखन पितर कर्म करे ले जाइ छी त हमर हाथक जल गर्म भ जाय, पितर सब कानऽ लगै छै, हुनकर आँखक नोर से हमर आजूर भरि जाय। गाछ रोपलहुँ, गाछो में फल नहीं भेलै, गाय पोसलहुँ, गायो के बच्चा नहीं भेलै। एते कष्ट है हमरा महात्मा जी। महात्मा जी के दया लगलनि। महात्मा जी ध्यान से देखलखिन। महात्मा जी कहलखिन, सुनू आत्मदेव जी, अहाँके हम ललाट के रेखा देखलहुँ, जेना हाथ में रेखा होइ छै तहिना कपाड़ में सेहो रेखा होइ छै। एहि रेखा के नाम छै ललाट रेखा। हाथ में हस्तरेखा आ पैर में सेहो रेखा होइ छै, चरण रेखा। तीन ठाम रेखा होइ छै महाराज। सामुद्रिक रहस्य हम जखन पढ़बै तो ओहिमे हस्तरेखा, मस्तिष्क रेखा और चरण रेखा के पूरा विधान पूर्वक सबटा वर्णन कयल गेलै। कहलखिन, शृणु विप्रमया तेद्य प्रारब्धम तब विलोकितम सप्त जन्मावधि तव पुत्रो नैव च नैव च। अहाँके ललाट रेखा कहि रहल है यहाँ के 7 जन्म तक संतान नहीं है। आत्मदेव जी तो और कानऽ लगला, आयल रही जे एहि बेर मरि जायब तऽ अगिला बेर हैत, अब तो 7 बेर मरऽ पड़त। महात्मा जी के चरण पकड़ के कानऽ लगलखिन, महात्मा जी एतेक निष्ठुर नहीं बनू, अहाँ त्रिकालदर्शी छी। जे व्यक्ति ललाट देख के बुझि सकैए संतान ने, ओ संतानो देख के सामर्थ्य राखि सकै छै। हे महात्मा जी, हमरा संतान दिअ, नहीं तो हम प्राण अहीं के पैर पर में त्याग कऽ लेब, अहीं के चरण पर मरि जायब हम। महात्मा जी बुझबऽ लगलखिन, जे संतान के स्वार्थ में हम मरि आयल छी, ई दुर्लभ मानव शरीर भेटल है, बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। ई मानव शरीर दोबारा नहीं भेटै छै, ताहि दुआरे ई शरीर के नष्ट नहीं करू अहाँ। एकटा और अहाँके बात कही जे संसार में पुत्र से सुख नहीं होइ छै, सुख होइ छै धर्म से। अहाँके नीक कर्म कयल रहत अहाँके संतान सेवा करतै, तऽ नहीं कयल रहत नहीं करतै। अपन संतान नहीं करै छै, दोसरे संतान कऽ दै छै महाराज। जकरा लेल अहाँ परिश्रम करबै ओ भऽ जाइ छै आन, आ जकरा लेल किछु नहि करबै भऽ जाइ छै अपन। ताहि दुआरे संतान के मोह में नहीं पड़ू। विवेकेन भवत भवेत किम में, एहि आशा के त्याग करू। आशा से दुख होइ छै जीवन में। राजा सगर के 10,000 बेटा रहे, की भेलनि? सेवा केलकनि। चित्रकेतु जी महाराज के संतान नहीं रहे तो अंगिरा ऋषि के अहिना जिद केलखिन तो फल देलखिन खाय लए, हुनकर पत्नी खेलखिन। अब और जे सौतीन रहे तकरा सब डाह भऽ गेलै, हमरा किया नहीं देलथि, हमरा किया नहीं, बड़किए के किया दऽ देलखिन। जाकि बच्चा भेलै तो सौतीन सब मिल के जहर पिया देलकै बच्चा को, बेटा मरि गेलै। बेटा मरलै तऽ आब देखियौ नहीं रहे तो एकटा कष्ट रहे जे नहीं है, अब भऽ के यदि मरि जाओ तखन कते कष्ट। तहन लोग कहै छै ने, लोग भगवान देबे किया केलखिन एहि दिन लए जखन मरबा के रहे। तो किनका किनका बूझल है जो ओकरा नहीं लिखल रहे, लेकिन जबरदस्ती भगवान लगमे जाके कहलनि तऽ भगवान दऽ देलखिन। ताहि दुआरे महाराज अहाँ आशा के त्याग करू। जीवन में धर्म से सुख होइ छै व्यक्ति के, संतान से नहीं होइ छै। अगर संतानहीन के सदगति नहीं हेतै तऽ हनुमान जी महाराज के सदगति नहीं हेतै, दुर्वासा जी के सदगति नहीं हेतै, देवर्षि नारद बाबा के सदगति नहीं हेतै, महामहोपाध्याय वाचस्पति मिश्र जी के जखन पत्नी के सेवा से प्रसन्न भेलखिन तऽ कहलखिन मांगू की चाही, तऽ संतान। तऽ संतान से की हेतै, तऽ हमर नाम यश चलत, हमर नाम रहत। अच्छा, तऽ कहलखिन तऽ गारंटी तऽ नहीं है जे संतान बढ़िया हैत कि नीक हैत, नीक हैत कि खराब हैत, तकर तऽ गारंटी नहीं है। आ कहीं यदि अजस भऽ जाए तऽ ओहि समय में जे ग्रंथ के निर्माण करैत रहथि पंडित जी, ओहि ग्रंथक नामे राखि देलखिन भामती। अब देखियौ नामे लेल मरि रहल छी ने, जावे संसार रहत तावे अहाँके नाम रहत। भामती टीका, भामती ग्रंथ के नाम राखि देलखिन। तो की हुनकर उद्धार नहीं भेलनि? हुनकर उद्धार नहीं भेलनि? ये संताने से उद्धार हेतै? संतान से उद्धार नहीं, अपन धर्म से उद्धार होइ छै। धर्म नहीं करबै तो उद्धार नहीं हैत। और यदि धर्म कैल है तो मनु जी महाराज तो देलखिन जे धर्मात्मा व्यक्ति के संस्कार कियो कऽ दै छथिन और हुनका सदगति भेट जाइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। लेकिन ई मोहग्रस्त आत्मदेव जी नहीं मानलखिन, पैर पकड़ लेलखिन, पैर नहीं छोड़ब जाबे संतान नहीं देव। महात्मा जी विवश भऽ के झोरी में से एकटा फल निकालि के देलखिन, जाओ जाके श्रीमती जी के देबनि आ कहबनि नियम करे के लेल। की नियम सरकार? तो कहबनि सच बाजै लए, जीवन में कहियो नहीं बाजै छलै। कहबनि पवित्र से रहै लए, कहियो नहीं रहै छलै। हृदय में दया और हाथ से दान करे, वो जीवन में तो चौवन्नी दान नहीं केने रहे। सत्यम शौचम दया दानम एक भक्तम तु भोजनम। धुंधली महारानी भरि दिन खाइते रहे छलै। खाय किया छलै बेसी? तो गैर जे लोग के पढ़े छलै तो इंजन पेट्रोल खर्च हेतै कि नहीं हेतै? दम लगतै कि नहीं बेसी? गैर पढ़े में बेसी दम लगै छै, ताहि दुआरे खुराको ओकर बेसी छलै। महात्मा जी कहलखिन एक बेर खाय के लेल, गर्भिणी नारी के एक बेर खेबाक चाही। यदि चाहै छी संतान सुंदर हुए और नॉर्मल डिलीवरी हुए तो एक बेर खाओ। आइ काल्हि पहिले से डॉक्टर डिब्बा धरा दै छै, घोरि घोरि पीब, बच्चा भऽ जेतै मोट, ऑपरेशन हेतै तखने ने ओकरा रुपैआ हेतै। प्रेम से कहियो राधे राधे। पहिले कतेक सात्विक नियम से व्यक्ति रहै छलखिन। आहार पर नियंत्रण, आहार शुद्धो सत्व शुद्धिश्च। भोजन पर जतेक कमांड रहत अहाँके शरीर ओतेक स्वस्थ रहे। लोक बैसल किया नहीं होइ छै? कियाकि खाय कला में लोग हाथ पैर छोड़ि दै छै, ताहि दुआरे बैसल नहीं होइ छै लोक। बैसे के अभ्यास नहीं छै लोक, ताहि दुआरे बैसे के अभ्यास करबाक चाही। तो इससे पहले भोजन पर में नियंत्रण करियो। निराहारो यथाहारो तन मनस्को समाहितो। आहार पर नियंत्रण करबै तऽ सबटा चीज पर नियंत्रण भऽ जेतै महाराज। सात्विक आहार ग्रहण करियो, अहाँके मन, अहाँके बुद्धि, अहाँके चित्त, अहाँके हृदय, अहाँके एक एक इंद्रिय पवित्र रहत और अहाँ खूब प्रेम से भगवान के भजन कर सकै छी। अहाँके पत्नी यदि 1 साल तक नियम करती तो अहाँके सुंदर बेटा है। फल दिलखिन आत्मदेव जी, दौड़ के अपना पत्नी के दिलखिन, जल्दी से फल खा लिया बच्चा है। धुंधली सोचे देखियो हमर स्वामी मनुख नहीं भेलखिन, एहि दुनिया में सब कनिया के इएह छै समस्या, हमर बर मनुख नहीं भेलै। इनका ठकि लेलकनि महात्मा, फल खेला से ककरो बच्चा होइ छै। अगल बगल वाली सब हल्ला जे भेलै तऽ लोक सब दौड़ केलखिन, कहलखिन हे एकटा बात कहू धुंधली पंडिताइन, ई फल खाओ, महात्मा के वचन कखनो मिथ्या नहीं होइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। हमरा गाम के बगल में कोठिया गांव, महिनाथपुर के बगल में कोठिया गाम, अहियो बेर 1.25 लाख रुपया में भगवती के नारियल जे छै, दुर्गा पूजा के नारियल के बोली लगै छै। संतान के कामना वाला लोग सब जाइ छथि बोली में। तो एहि बेर 1.25 लाख टका लगे टपि गेलै, 1 लाख से ऊपर भऽ गेलै ओकर दाम। आ ओतेक रुपैया में बोली लगलै मुख्य कलश के नारियल के संतान प्राप्ति करे के लिए। जै विश्वास छै तै लोग जाके लाख लाख टका दऽ रहल छै। प्रेम से कहियो राधे राधे, बोले प्रेम से दुर्गा महारानी की जय। तो सब बुझेलखिन, लेकिन धुंधली महारानी पर असर नहीं। धुंधली महारानी तर्क वितर्क करऽ लगली। जकरा हृदय में श्रद्धा नहीं छै ओ तर्क वितर्क कुतर्क करै छै। एकटा होइ छै वाद विवाद, एकटा होइ छै जिज्ञासा के लेल व्यक्ति ककरो से प्रश्न करै छै, एकटा होइ छै कुतर्क। अहाँ किछु कहबै कुतर्क कऽ देत व्यक्ति। तो कुतर्की व्यक्ति से व्यक्ति के ओझरेबाक नहीं चाही, कुतर्क कराय ओतऽ से निकलि जाय। कियाकि कुतर्की व्यक्ति के ब्रह्मो जी आबि के नहीं बुझा सकै छै। फल भक्षेन गर्भस्यात् गर्भे नोदर वृद्धिता स्वल्प भक्षम ततो शक्ति गृह कार्यम कथम भवेत्। धुंधली महारानी कहै छथिन अगर कहीं हम फल खा लेब, ठीक छै बच्चा होइ छै तऽ पेट तऽ नमहर भऽ जायत हमर। कहलकै हाँ से तऽ हेबे करत। अच्छा पेट नमहर भऽ जायत तखन तऽ देहमे ताकत नहि रहत, हाँ सेहो नहि रहत, तऽ घरक काज के कऽ देत। तऽ लोक सब कहलकै ननैद के बजा लेब। राम राम एहन बात नहि बाजू, हमर ननैद 1 नंबर के चोरनी। ओ कहै छै ई हम अहाँ सब अपना मोन पर नहि लऽ लेबै। व्यास जी हमरा सब आब केओ ननैद बैसल हेथिन तऽ तिनका लागि जाय। ई धुंधली महारानी कहि रहल छथि राम राम मंदायाम मयि सर्वस्वम ननांदासन हरे तदा। हमर तऽ ननैद जा कि देखते जे भौजी आँखि बंद केलको तऽ सबटा लग भागि जायत। तऽ कहलकै तहन एकटा काज करू, गाममे अहाँके बहिन सेहो छै तिनके बजा लेब। कहलकै हाँ से भऽ सकै। हकार देलकै अपन बहिन के, जल्दी से आ, बड़ा विकट समस्या में छी हम। धुंधली महारानी कहै छथिन सबसे जे कहीं यदि गाम में आगि लागि गेलै तऽ गर्भवती नारी केना भगतै, कहीं डकैत आबि गेलै तऽ सब भागि जेतै, हमर तऽ पेट नमहर रहत, हम केना दौड़बै। एहि तरह कुतर्क केलकै। ताबे में एलखिन बहिन गाम वाली। ओ कहलखिन तू चिंता नहीं कर, तोरा घर में धन के अभाव नहीं, हमरा घर में बेटा के अभाव नहीं। 5-7 टा बेटा रहे ओकरा, एकटा बेटा दऽ देबो हम, लेकिन तोरा जे बेटा भेल छै पहले से देबो तो गड़बड़ा जेतै समस्या। कियाकि बर तोरा बड़ा विश्वास से फल देलखुन इनके, हमरा जे पेट में बच्चा है से बच्चा चुपचाप तोरा दऽ देबो। एते दिन तू पेट में कपड़ा बान्हि के नाटक कर, तो कपड़ा बान्हि बान्हि के अपन पेट के बढ़बैत गेल जे हमरा पेट में बच्चा है। ओ महात्मा जी जे फल देने रहथिन से गाय के खुआ देलकै, गाय गर्भवती भऽ गेलखिन। कियाकि वृथा न होए देव ऋषि वाणी, महात्मा के वचन कखनो मिथ्या नहीं होइ छै। गोस्वामी व रामचरित मानस में कहै छथिन सदगुरु वैद्य वचन विश्वासा। संत और गुरु के वचन पर विश्वास करबाक चाही, ई बुझि के सदगुरु वैद्य छिया, डॉक्टर छिया, हमर हितैषी छिया, हुनकर वचन पर। डॉक्टर साहब कहि दै छथिन नहीं जाओ ई दवाई खायब ठीक भऽ जायब, विश्वास करियौ ठीक भऽ जायत। और अहाँ गुनधुन में रहबै ठीक हेबै कि नहीं हेबै, खा तऽ लेबे करबै, तऽ तखन नहि काज करत। विश्वास करऽ पड़ै छै महाराज, विश्वासो फलदायक। गर्भवती भऽ गेलखिन गौ माता। इमर छोटकी बहिन के जाके बच्चा भेलनि तऽ चुपचाप राताराती आनि कऽ दऽ देलखिन, ओकरे अपन घोषित कऽ देलकै बच्चा, ओकरे नाम रखलकै धुंधकारी। की नाम रखलकै? धुंधकारी। नाम मात्रा प्रतिष्ठिता। आत्मदेव जी महाराज नाम राखैत रहे, हमर नाम आत्मदेव तो हमर बेटा के नाम धर्मदेव। लेकिन धुंधली कहलकै 9 महीना तक बच्चा हम रखलहुँ तो हम ही नाम राखब बच्चा के, राखू राखू राखू। की नाम रखबै? तो हमर नाम धुंधली, हमर बेटा के नाम धुंधकारी। जे लोग दूरे से चिन्ह जेतै धुंधली के बेटा छियै, नाम मैचिंग मैचिंग। कहलकै वाह बहुत सुंदर। जहाँ की 3 महीना बीतले, गाय तो गर्भवती रहथिन, वो गाय के जे बच्चा भेलै से मनुष्य जकाँ बच्चा, सर्वांग सुंदरम दिव्यम निर्मलम कणक प्रभम, बड़ा दिव्य सोना जकाँ चमकैत बच्चा भेलनि, पूरा हाथ पैर मनुख जकाँ, खाली कान रहे गाय जकाँ। ताहि दुआरे हुनकर नाम राखल गेलनि गोकर्ण। गोकर्ण पंडितो ज्ञानी धुंधकारी महाखल। धीरे धीरे दुनू बच्चा पैघ भऽ गेलनि, लोक सब देखे लऽ अबै छै। एते दिन आत्मदेव जी के एकोटा बच्चा नहि, और आब देखियो भगवान देलखिन तऽ महाराज ढेरी दऽ देलखिन, दू दूटा बच्चा अंगना में खला रहल छै। लेकिन दुनू के स्वभाव अलग अलग भेलै। गाय के दूध पीबे वाला बच्चा विद्वान भऽ गेला, और धुंधली के तऽ अपना दूध नहीं होइत रहे, कहलकै हमरा दूध नहीं होइए, हम अपना बहिन के घर में राखि लै छी, ओकर दूध जे छै हमर बच्चा पी के पैघ हैत। तऽ जे my अपन संतान के धन के लोभ में बेच सकैए, तो my के स्वभाव केहन हेतै, ओकर स्वभाव हेतै तऽ ओकर दूध केहन हेतै से सोचियौ। ताहि दुआरे ध्यान रखियौ जे हमर बच्चा ककर दूध पी रहल है। आब तऽ कहै वला बाते नहि छै, आब तऽ डिब्बा अबै छै, घोरि घोरि पियाबैत रहू। आ ओ दूध केहन छै, कतऽसँ आयल छै, तकर कोनो विचार छै? ताहि दुआरे लोकके स्वभाव बदलल जा रहल छै। और पहिले पहिले तऽ अपन दूध, नहि तऽ गाम पर मे गाय रहै छलै, लोक गायके दूध दै छलै बच्चाके। आब पहिले से डॉक्टर मना कऽ दै छै गायके दूध नहि देबै, गड़बड़ा जायत अहाँके बच्चा। तऽ डिब्बा वला आनि कऽ दियौ, तऽ डिब्बे सनक धिया पुता सब आइ काल्हि भेल जा रहल छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। गोकर्ण जी महाराज जखन पैघ भेलै तऽ आत्मदेव जी महाराज विद्यार्थी सबके पढ़बै छथिन तऽ हुनका लग बैस कऽ पढ़ऽ लगला। अपन बेटा नहि एलनि पढ़ै लए, तते दुलारू भऽ गेलै ओ। तऽ धुंधली ओकरा ट्रेनिंग देबऽ लगलै। धुंधली दिन में 10 गोटे के गैर पढ़ै छलै, तऽ बेटा के सिखेलकै तू कम से कम 50 व्यक्ति तक के गैर पढ़बाक छौ तोरा, हमर नाम के रोशन कर, हमर नाम के आगू बढ़ा। तऽ धीरे धीरे आतंकवादी भऽ गेलै ओ, सबटा दुष्कर्म करऽ लगलै। एतऽ तक कि 5टा बेश्या से प्रेम भऽ गेलै। बेश्या मने स्त्री, जे परस्त्री होइ छै, जे लंपट होइ छै, धन के लोभ में दोसर के पुरुष के अपना वश में करे वाला वाली वेश्या, कुलटा, कुलम त्यक्त्वा अटति इति कुलटा। एहन एहन वेश्या के संग कऽ लेलक। गोकर्ण जी महाराज विद्वान भऽ गेलथि। आत्मदेव जी महाराज एक दिन बुझेलखिन अपना बेटा के, धुंधकारी हमर नाम प्रतिष्ठा है, अहाँ एना नहि करू। लोक की कहत, पंडित जी के बेटा भऽ के दारू पीबैए, पंडित जी के बेटा भऽ के गांजा पीबैए, पंडित जी के बेटा भऽ के जुआ खेलैए, स्त्री के संग करैए, नटुआ संगे रहैए, हमर नाम के माटि में नहीं मिलाओ। तो धुंधकारी उठा के पटक देलकनि अपन पिताजी के। एकदा पितरो ताड्य पात्राणि स्वयं आहरत, उठा के पटक देलकनि, पटक के मारलकनि। हमरा कहनहार अहाँ के छी, बकबक करैत रहै छी, हरदम मुंह बंद कने रहू, हमरा जे मोन हैत से करब। आत्मदेव जी महाराज के धैर्य के सीमा समाप्त भऽ गेलै। आत्मदेव जी महाराज कानऽ लगलै, प्रोचेर धनहीनो रुड़ोध, सबटा धन संपत्ति तऽ लुटाइए देने रहे वेश्या पर में, किछु बचबे नहि केलै, घर में आब कानि रहल छथि आत्मदेव जी। जे एहिसँ बढ़िया तऽ हमरा संतान नहि रहै, कियाकि कुपुत्रो दुखदायक, संतान नहीं होइ छै तऽ बस ई कष्ट छै, संतान नहीं है। आ संतान भऽ के यदि मूर्ख भऽ जाय तऽ जीवन पर्यंत नहीं, मरला के बादो कष्ट होइ छै, कियाकि मरला के बाद एहन व्यक्तियों के नरके में जाय पड़ै छै। संतान गड़बड़ काज करते ओकर पाप से वंश के नरक में जाय पड़ै छै। बड़ा कष्ट भेलनि, कानैत रहैत तो गोकर्ण जी महाराज के दया लगलनि। गोकर्ण जी सामान्य व्यक्ति नहीं छिया, गाय के पेट से आइ तक मनुख जन्म लेलके हैं की, तो गाय के पेट से सामान्य व्यक्ति जन्म ल सकेगी? साक्षात भगवाने पुत्र बनि गेलखिन हिनका घर में, हिनकर उद्धार करे आबि के कहलखिन, हे पिताजी, जे दुनिया पर एतेक विश्वास अहाँके, दुनिया ककरो नहीं छै, एहि संसार में ककरो सुख नहीं छै। न चेन्द्रस्य सुखम किंचिन न सुखम चक्रवर्तिनः, सुखमस्ति विरक्तस्य मुनेरेकांत जीविनः। देवराज इंद्रो के सुख नहीं छै, राजा के सुख नहीं छै। लोग कहै छै राजा के बड सुख हेतै, राजो के सुख नहीं छै। लोग कहैत हेतै विधायक जी के बड सुख हेतै, विधायको जी के सुख नहीं छै। लोग कहै छै मुखिया जी के बड सुख हेतै, हुनको सुख नहीं छै। सुख किनका छै? जे संसार के आशा तो त्याग कऽ के जंगल चलि जाइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो ककरा सुख छै? तो जे संसार का आशा नहीं करे, आशा ही परमम दुखम। यदि हमरा आशा है जे अहाँ एक गिलास पानि हमरा दिअ कनि पियाबै लए, अगर अहाँ नहीं देलहुँ तो मन में कष्ट हेतै कि नहीं कष्ट हेतै से हमरा कहू। हमरा जी आशा रहितै जे कनि आंगन बहारि घर बहारि दितै, कनि घर के पवित्र कऽ दितै, ओहिसँ बढ़िआँ अपने किया ने कऽ लेबै, जेना कहत जहिना हैत, ई तऽ मनमे रहत खुशी जे अपने केलहुँ। तैं आशा संसार के सबसँ पैघ दुख छियै। आशा ही परमम दुखम। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। आशा ही परमम दुखम। तैं महात्मा सब कहै छथिन, आशा एक राम जी से दूजी आशा छोड़ दे। आशा एक राम जी से दूजी आशा छोड़ दे। नाता एक राम जी से दूजी नाता तोड़ दे। नाता एक राम जी से दूजी नाता तोड़ दे। आशा एक राम जी से दूजी आशा छोड़ दे। आशा एक राम जी से दूजी आशा छोड़ दे। नाता एक राम जी से दूजी नाता तोड़ दे। आशा एक राम जी से दूजी नाता तोड़ दे। धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए। धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। ओ जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। हाथ ऊपर कर। सीताराम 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 कहिए। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। ओ जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। राधे। जिंदगी की डोर सो हाथ दीनानाथ के। जिंदगी की डोर सो हाथ दीनानाथ के। महलों में राखे चाहे झोपड़ी में वास दे। महलों में राखे चाहे झोपड़ी में वास दे। संसार के व्यक्ति के अपन जीवन के मालिक मनेबे तो दुखे टा है। हम ही तो कह रहल छी ओकरा, नहीं देबे तो भूखले रहते। जिंदगी की डोर सो हाथ दीनानाथ के। जिंदगी की डोर सो हाथ दीनानाथ के। महलों में राखे चाहे झोपड़ी में वास दे। महलों में राखे चाहे झोपड़ी में वास दे। धन्यवाद निर्विवाद किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा। किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा। चाहे रूप का हो, धन का हो, ऐश्वर्य का हो, पद प्रतिष्ठा का हो, उच्च कुल का हो, किया अभिमान तो फिर मान नहीं पाएगा। होगा प्यारे वही जो श्री राम जी को भाएगा। होगा प्यारे वही जो राम जी को भाएगा। तो क्या करना चाहिए? यानी हाथ को ऊपर करो प्रेम से। साधु संग राम रंग अंग अंग रंगिए। साधु संग राम रंग अंग अंग रंगिए। जाहि विधि राख राम ताहि विधि रहिए। ओ ताहि विधि राख राम ताहि विधि रहिए। सीता राम सीता राम सीता राम कहिए। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। अरे जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। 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 गोकर्ण जी महाराज उपदेश करै छथिन, पिताजी देहे स्थिमान सुरुधरे विमतिं त्यजत्वं जाया सुतादिषु सदा ममतां विमुञ्च पश्यानिशं जगदिदं क्षणभङ्गनिष्ठं वैराग्य राग रसिको भव भक्तिनिष्ठः। हे पिताजी, चिंतन करियो, ई शरीर हमर सबके नहीं छै। ई शरीर भगवान के देल छनि। क्षिति जल पावक गगन समीरा पंच तत्व से ई पांच भौतिक शरीर हमरा सबके भेटल है। अपन एकोटा चीज नहीं है। ई माटि से बनल शरीर छै। आ देखियो ने, माटि में सुगंध होइ छै। चिकनी माटि अनियो आ कनि सुंघियो तऽ गमक लागत। और ई जखन शरीर छुटतै तऽ ई गन्हा लगै छै, दुर्गंध भऽ जाइ छै। एकरा लोग नाक नहि देल होइ छै। राम राम, एहन विचित्र शरीर छै। हे पिताजी, जखन शरीर अपन नहीं है, जे शरीर खून से बनल छै, हड्डी से बनल छै, मांस से बनल छै, शरीर हमर तऽ नहीं छै। तो जखन शरीर हमर नहीं छै तो शरीर से संबंध कते काल, बेटा कते काल, पत्नी कते काल, बर कते काल, कते काल काज देत लोक संसारक व्यक्ति। ते दुआरे हे पिताजी, ममता के त्याग कऽ लिअ। सदा ममतां विमुञ्च पश्यानिशं जगदिदं क्षणभंगनिष्ठम। एहि संसार के क्षणिक बुझियो। 2 दिन की चांदनी फिर अंधेरी रात। ई संसार ककरो नहि भेलै महाराज। ताहि दुआरे एकरा त्याग कऽ दियौ। मन से आसक्ति हटा लिअ, ममता हटा लिअ और वैराग्य राग के रसिक बनि जाओ। संसारक रसिक नहीं, भगवान के रसिक बनि जाओ, भगवानक प्रेमी बनि जाओ। संसार से जे प्रेम करैया ओकरा एक न एक दिन कानऽ पड़ै छै। भगवान के लेल आँखि से नोर बहत न तो भगवान एक एकटा नोर के हिसाब चुका देता। दुनिया के व्यक्ति हर बात किसी को बताया ना करो, हर बात किसी को बताया ना करो, हर आंसू किसी को दिखाया ना करो। लोग हाथों में नमक लिए घूमते हैं, हर जख्म किसी को दिखाया ना करो। यदि एक एकटा बात जाकर दुनिया के कहबे आ ठीक है कहलखिन, बाद में जाकर 32 गोटे के जाकर कैलाल हमरा में टिड़ी आयल। अहाँ घा देखेबे लोक के, मरहम पट्टी करे वाला कते व्यक्ति छे, ओहि पर नमक छीटे वाला व्यक्ति बेसी छे। ताहि दुआरे संसार के सुना के की फायदा छे महाराज। आए जे बेटा के लेल अहाँ के कष्ट है, ई बात अहाँ के महात्मा जी जंगल में कहने रहे, बेटा से सुख होय वाला नहीं है। तो तै दिन कपार पीटऽ लगलहुँ हुनका पैर पर में, कहने रहत न बुझा के बैराग राग रसिक चलू भजन करे के लिए, भजने से कल्याण है, लेकिन हाँ नहीं गेलियन। उत्तरकांड में रामचरितमानस में गोस्वामी बाबा लिखे छथि सर्व सिद्धांत निष्पन्न बात, बारी मथे घृत होय बरु सिकता ते बरु तेल, बिनु हरि भजन न भव तरिह यह सिद्धांत अपेल। कैल नया साल छी अंग्रेज वाला, ई भारत के नया साल नहीं छिए, भारतीय नववर्ष चैत्र शुक्ल पक्ष बड़ी तिथि से प्रारंभ होइ छै चैती नवरात्रा, जे बेर अहाँके 19 मार्च के भऽ रहल है कलस्थापन, तो ओहि दिन हमर सबके तहन तऽ अखन व्यावहारिक भऽ गेल छै, चलू हरेक दिन नया साल छै, नहि कोनो बात छै। डेगे डेगे रामायण पाठ भऽ रहल छै, खूब लोग रामायण पढ़ते, काल्हि की करते से भगवाने मालिक छथि। आइ रामायण पढ़ते, काल्हि कतेक के जे छै से महाराज लंका कांड भऽ जेतै अहाँके सबके। प्रेम से कहियौ राधे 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 राधे। हाँ, आइ बाल कांड, काल्हि लंका कांड, क्या बात है। ओहि रामायण में कहै छथिन गोस्वामी बाबा, बारी मथे घृत होय, जल के मंथन से क्या घी प्रकट हो सकता है? असंभव। बालू के मंथन से क्या तेल प्रकट हो सकता है? असंभव। ठीक उसी प्रकार बिना हरि भजन के कोई भी जीव भवसागर से पार नहीं पा सकता, उद्धार नहीं हो सकता। बिना भजन को उद्धार नहीं भऽ सकैया हमर सबके। तैं भजन आवश्यक छै महाराज, भजन करबाक चाही। अहाँके जे इष्ट प्रिय छथि अहाँ ओ इष्ट के भजन में लागि जाओ, वह अहाँके भवसागर से पार करते, तो क्यों नहीं पार कर सके। हे पिताजी, धर्मम भजस्व सततम तज लोक धर्मान, परम धर्म का आश्रय लिया। और ये लोक जे धर्म, लोकक द्वारे लोक भगवान के शरण में नहीं जा रहा। लोक की कहत, चानन यदि कह लेलहुँ तऽ लोक की कहत जे मंदिर जाय देख लेता। हम सब कना जेबै एखन कथा सुनै ले सरकार, हम सब नवकनिया छियै, और जखन मेला घुमै लए जेबै तखन ओहि कला में पूरा दुनिया के लोग देख रहल है अहाँके। फेसबुक पर रील बनबै काल में, इंस्टाग्राम पर पोस्ट करे काल में, ओहि कला में पूरा दुनिया के लोग नहीं देखे, ओहि कला में लाज नहीं। लेकिन मंदिर जेबै तऽ लोक नहीं देख लेते हमरा, घोघ और नीचा तानि लेता, ओहि कला में घोघ तानि लेते, और फेसबुक पर में पोस्ट करे काल में घोघ तोघ नहीं, इंस्टाग्राम काल में नहीं, व्हाट्सएप काल में नहीं, टेलीग्राम काल में नहीं। भगवान के भक्तिये में लाज भऽ रहल है अहाँके। त्यक्त लज्जा सुखी भवेत, एहि सब काज में लज्जा नहीं करी। धन धान्य प्रयोगेषु विद्या संग्रहणे तथा आहारे व्यवहारे च त्यक्त लज्जा सुखी भवेत। भोजन करे में लाज नहीं, जे अहाँके अछि रुचैया पचैया ततेक दियौ, दुनिया के लोग एहिना कहते। प्रेम से कहियौ राधे राधे। जकर जे मशीन रहते ते अनुसारे देबे करते। अपन अपन खुराक छै सबके, ओहिमे जे लोक लाज करत। एक आदमी के लोग सिखा देलकै, बड खाइत रहे सासुर में जइहा तो जते देतो तो आधा कम कऽ दिए। भैया जी अहाँके नहीं कहि रहल छी, साग वाला हमर गवैया जी सासुर गेलखिन अहाँके, तऽ ककरो केओ कहि देलकै, बाजि देलकै जे ओझा के साग बड नीक लगै छै। एक दिन गेनहारी साग, केराउ साग, खेसारी साग, रंग बिरंग के मूरक साग, सरसों साग, खाली 100 साग, 6-7 दिन 10 दिन तक चल रही। पटवा साग, गेनहारी साग, घोका साग, रंग बिरंग के चल रहे अहाँके, कर्मी साग। बाद में सब एलखिन पूछे ले आब की बना दिए, तो कहलखिन खेते देखा दिए, हम चेड़ लै छियै बड दिन तक। प्रेम से कहियो राधे राधे। तो संसारक निंदा के कारण व्यक्ति भगवान से विमुख भऽ जाइ छै। हे पिताजी, सेवस्सु साधु पुरुषान जहि काम तृष्णाम। भगत के संग करू, विद्वान के संग करू, गुरु के संग करू, सज्जन के संग करू, तखने संसार के वासना समाप्त है। और सबसे पैघ नियम दिलखिन गोकर्ण जी अपना पिताजी से कहै छथिन, अनयश दोष गुण चिंतन मासु मुक्त्वा। दोसर के अवगुण देखनाइ बंद क दियो, जाबे ई अवगुण समाप्त नहीं है हमर सबके। खाली दोसर पर ध्यान, ताबे भगवान पर ध्यान नहीं दिल है तो भगवान अहाँ पर ध्यान नहीं देता। क्योंकि देखते ओकरा खाली दोसरे के अवगुण देख रहल छै। संसार के गुण देख लेबै तैयो फंसि जायब, और संसार के अवगुण देखबै तैयो फंसि जायब। तो कथी देखबाक छै? अपना में अवगुण देखियो, हमरा में कते अवगुण है। अपना में निहारू, बुरा जो देखन मैं चला बुरा न मिलया कोई, जो दिल सोचा अपना तो मुझसे बुरा। हे पिताजी, सेवा कथा रसम हो नितराम पिबत्वम। भगवान को खूब कथा सुनो, साधु संत महात्मा के सेवा करो, ऋषि मुनि महात्मा के शरण में जाओ, त्याग करो संसार का। तते फटकार लगेलखिन आत्मदेव जी महाराज के वैराग्य आबि गेलनि, घर के त्याग कऽ के चलि गेला जंगल भजन करे के लेल, और भागवत पढ़ैत पढ़ैत परम धाम के प्राप्ति कऽ गेला। पता चलि गेलै दुनिया में के अपन के आ। और बेचारी धुंधली महारानी प्राते भने आबि कऽ भाला तेन देलकै धुंधकारी my पर में। जे पिताजी के गेला के बाद तिजोरी के चाभी तऽ अहींके हाथ में दऽ के गेल हेता, जल्दी से धन संपत्ति हमरा दऽ दिअ, नहीं तऽ अहींके हम मारि देब। बेचारी धुंधली महारानी किस तरह ने सोचलक आब जे हमरा मारत, एते दिन तो लोक के हम गारि पढ़ै छलियै, आब जे लोक देखते जे अपन बेटा गारि पढ़ै छै तऽ लोक की कहत। ताहि दुआरे धुंधली महारानी इनार में कूदि के प्राण के त्याग कऽ देलखिन। आब तऽ धुंधकारी 5टा बेश्या के घर में लेलक, खूब दारू पीबैया, खूब चोर कर्म करैया, रंग बिरंग के वस्तु आनि के ओहि पांचों स्त्री के दै छै, जे जे फरमाइश करै छै से आनि के दै छै। एक दिना ओ पांचों स्त्री कहलकै जे एहि नगर के राजा के पत्नी के चंद्रहार छै, चंद्रमा जकाँ हार, बड़ा सुंदर हार छै, से हमरा आनि के दिअ। तुरंत गेल, जाके चोरि कऽ के आनि के दऽ देलखिन। अब स्त्री सब सोचै छै राजा के आनि काल्हि तऽ पता चलते तऽ एकरा पकड़ते, ओहि संगे हमहूँ सब पकड़ा जायब। से नहीं, अब धन संपत्ति ढेर भेट गेल, अब दोसर बर के ताकब, ओकरा मारि दिए। तो सब गोटे मारऽ लगले, तो मरबे नहीं करे ओ, कियाकि बड़ा बलंठ रहे, बड़ा बलगर रहे। तब की करते महाराज, तो हाथ पैर बान्हि के दारू पीने रहे, मुंह में आगि ठुसि देलकै, चूल्हा में से आगि आनि आनि के मुंह में ठुसि ठुसि के ओकरा मारि देलकै। महान कुकर्म करे के कारण वो भयंकर प्रेत जोनी के प्राप्त क गेलै। महान प्रेत कुकर्मतः धुंधकारी बबुवाथ, महान प्रेत कुकर्मतः। अब प्रेत जखन बनलै तऽ प्रेत के बड कष्ट होइ छै, भूत प्रेत के कष्ट होइ छै, तैं दोसर के देह में जाइ छै लागै के लेल जे हमरा एतऽ सुख भेटत। कियाकि मनुष्य जीवन में बड सुख छै ने, तो ओकरा खाय लए नहि भेटै छै, पीबै लए नहि भेटै छै, सुतै लए नहि भेटै छै। वात्या रूप धरो, हवा के रूप में रहै छै ओ, तैं मनुख देह में प्रवेश कऽ गेल। जे ओकरे सनक लक्षण वाला रहै छै, जतऽ अपवित्रता भेटल ओ प्रवेश कऽ गेल। लोक के बड कष्ट देबऽ लगलै। गोकर्ण जी महाराज चलि गेला तीर्थाटन करे के लेल, गया जी में जाके पिंडदान कऽ देलखिन। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। गया जी में जाके पिंडदान कऽ देलखिन धुंधकारी के नाम से। वापस अला गाम पर में, राति में जखन घर में सुतलथि तो धुंधकारी आबि गेलनि, लगलनि डरबऽ। कखनो महींस बनि जाय, कखनो अजगर बनि जाय, कखनो राजा बनि जाय, तो कखनो घोड़ा बनि जाय, कखनो भेड़ बनि जाय, कखनो आगि बनि कऽ ध ध ध कऽ लगे। अनेक रूप धारण कऽ लेलकै धुंधकारी। ई बुझि गेलखिन जे कोनो न कोनो ई शायद लगैया पापी आत्मा छियै। तऽ हाथ में जल लऽ के गायत्री मंत्र पढ़ि के जाके ओकरा देह पर फेकलखिन कि धुंधकारी कानऽ लगलै, हाथ जोड़ि के कानऽ लगलै, आँखि से धोबो नोर ओकरा बहि रहल छै, और जोर जोर से कहै छनि, अहं भ्राता त्वदीयोऽस्मि धुंधकारीति नामतः। स्वकीयेनैव दोषेण ब्रह्मत्वं नाशितं मया। गोकर्ण जी पुछलखिन नहीं के छिया तू? तो भैया हम अहीं के भैंस छी धुंधकारी। धुंधकारी तोहर एहन स्वरूप कना? तो सरकार अपने कैल कुकर्म करे के कारण एकोटा कुकर्म कोनो छूटल छे हमरा जीवन में? मैं बाप के मारलहुँ, चोरि केलहुँ, दारू पीलहुँ, वेश्यावृत्ति केलहुँ, सबके कष्ट दिलिए समाजक लोक। तो भैया अहाँ के नाम से हम गया जी में पिंडदान केलहुँ। कहलखिन सरकार हमर ततेक पाप है जे अगर 100 श्राद्ध जा कहाँ कऽ देबै, पिंडदान कऽ देबै, गया श्राद्ध सतेनापि मुक्तिर्मे न भविष्यति, हमर मुक्ति नहीं भऽ सके। एकर अर्थ की छै? गया जी नहीं जेबाक चाही की? गया जी के महत्व नहीं कम भेलै ना। एकर अपन बुद्धि, एकर पाप ततेक छै महाराज, एकर उद्धार नहीं भऽ रहल छै। दोसर बात, अहाँ जे पिंडदान करबै तो संबंधे से होइ छै ने, जे अमुक गोत्रस्य अहाँके की संबंध है? माँ के नाम से दऽ रहल छियनि कि मैया के नाम से दऽ रहल छियनि कि काकी के नाम से दऽ रहल छियनि? सबटा होइ छै कि नहि? रिलेशन सेहो रहै छै, पिता नाम से, पितामह नाम से। जखन पिंडदान ओ केलखिन तऽ ककरा नाम से केलखिन? तऽ आत्मदेवस्य आत्मज, आत्मदेव जी महाराज के जे पुत्र धुंधकारी तिनका नाम से। तो आत्मदेव जी के बेटा रहथिन? वो तो आत्मदेव जी के बेटा नहीं रहथिन, बेटा तो हुनकर सायर के छलखिन। तो महाराज अते पता गड़बड़ा गेलै। अब अहाँ के नाम से हम चिट्ठी पठेलहुँ, अब पता उल्टा पुल्टा भऽ गेलै तऽ चिट्ठी पहुँचतै। जेना मोबाइल में एकटा नंबर इम्हर उम्हर भऽ जाओ तो फोन कतौ से कतौ लागि जाइ छै। हाँ, कतौ से कतौ फोन लागि जाए। बोले प्रेम से राधे राधे। राधे राधे। हाँ, एकटा नंबर गड़बड़ा गेलै तऽ ठीक तहिना ओतौ भऽ गेलै महाराज, नंबर गड़बड़ा गेलै। पिंडदान तऽ केलखिन लेकिन ओ पहुँचलै नहि, कियाकि ई आत्मदेव जी के असली बेटा नहीं छियै। अब तो चिंतित भऽ गेला गोकर्ण जी। गोकर्ण जी कहलखिन ठीक छै, हम विद्वान सबसे पूछै छियै। भोर भेला पर पुछलखिन सबके, कतौ से पता नहीं चललै। अंत में भगवान सूर्य से पुछलखिन, सूर्य नारायण भगवान से पुछलखिन। किनका से? सूर्य भगवान से। प्रेम से कहियो सूर्य नारायण भगवान की जय। हाथ में जल लके जाकि भगवान सूर्य के दिस अर्घ देलखिन कि भगवान के रथ रुकि गेलै। आरोग्य के देवता छथि भगवान सूर्य, एहि संसार के प्रत्यक्ष नारायण छथि सूर्य। देवी भागवत में देलखिन हँ। ताहि दुआरे सूर्य भगवान के अर्घ अवश्य देबाक चाही, संध्या अवश्य करबाक चाही। ओ संध्या कर्म किनका किनका करबाक चाही? कहलखिन समस्त द्विजाति के करबाक चाही, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य ई सबके करबाक चाही। अब कहबै स्त्री और चतुर्थ वर्ण, कहलखिन हुनको करबाक चाही, लेकिन केना करबाक चाही? तो कहलखिन हिनका समंत्रक करबाक चाही, हुनका अमंत्रक करबाक चाही। वेद मंत्र सहित ब्राह्मण क्षत्रिय वैश्य जे यज्ञोपवीत धारण करै छथि हुनका करबाक चाही, और जे जनौ धारण नहीं करै छथि हुनका की करबाक चाही? तो बैस के नाम जप कऽ लिअ, अर्घ दऽ दियौन 3 बेर, तो भऽ गेलै संध्या वंदन भऽ गेल अहाँके। ई लेकिन निश्चित रूप से सबके करबाक चाही। भगवान सूर्य के अर्घ अवश्य देबाक चाही महाराज। जे नहीं दै छथिन ओ सब हुनका सबके प्रायश्चित लागि जाइ छनि। तैं अर्घ अवश्य देबाक चाही सूर्य भगवान के, 3 बेर अर्घ देबाक चाही। नारद पुराण में देलखिन मंदेह नाम के राक्षस जे भगवान सूर्य पर आक्रमण करै छथिन, और जखन लोग जल से अर्घ दै छथिन तो जल जाकि राक्षस के देह में भीड़ै छै। तो महाराज वो अर्घ दैत देरी, वो जल से स्पर्श होइत देरी, वो राक्षस के नाश भऽ जाइ छै। और राक्षस के नाश होइ छै तो सूर्य भगवान प्रसन्न भऽ के आशीर्वाद दै छथिन। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण। ये आरती सब बाद में करब, बीच में नहीं करू। हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल रे, राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल रे, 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 जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, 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 जय जय राधा रमन हरि बोल। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। एहि तरह महाराज भगवान सूर्य कहै छथिन, हे गोकर्ण जी महाराज, श्रीमद् भागवतान मुक्ति ही सप्ताहम वाचनम कुरु। सप्त दिवसीय श्रीमद् भागवत के कथा करू। अहाँके भैया धुंधकारी के कल्याण हेतनि। गोकर्ण जी महाराज मंडप के निर्माण कऽ के वैष्णव ब्राह्मण के संकल्प करा के और यज्ञ के प्रारंभ केलखिन। जखन ओ यज्ञ प्रारंभ भेलै, पारायण प्रारंभ भेलै, तो धुंधकारी दौड़ल दौड़ल आयल। तो धुंधकारी तो प्रेत जोनी में छथि, हुनका बैसल तो हेतनि नहि। तो 7 पोड़ के 7 गांठ के बांस रहे, ताहिमे छेद रहे, ताहिमे जाके बैस गेल। पहिलुक दिन कथा भेलै तो कनि एक चनकि गेलै, बांस फाटि गेलै कनि हल्का। दोसर दिन तो दोसर पोर, तेसर दिन तो तेसर ग्रंथि, चारिम दिन तो चारिम ग्रंथि, एवं सप्त दिनश्चैव सप्त ग्रंथि विभेदनम। और सातम दिन सातो गांठ बांस के भयंकर आवाज कऽ के फाटि गेलै। वो जब फटले तो इस महाराज धुंधकारी प्रकट भेला। धुंधकारी ऐसे पहले प्रेत रहे, लेकिन भागवत कथा के पूर्णाहुति के बाद हुनकर स्वरूप बदलि गेलै। केहन सुंदर स्वरूप छै। सनकादिक ऋषि कहै छथिन, नारद जी, पीतवासा घनश्यामो मुकुटी कुंडलान्वितः, पीताम्बरी पहिरने श्यामल स्वरूप, कंठ में तुलसी के माला, तुलसी दाम मंडितः, दिव्य रूप धरो जातः तुलसी दाम मंडितः। तुलसी के माला पहिरने, पीताम्बरी पहिरने, ऊर्ध्वपुंड चंदन केने, द्वादश तिलक केने, और बड़ा सुंदर जन भगवान के स्वरूप होइ छै, तेहने स्वरूप धारण कऽ के धुंधकारी प्रकट भेला। हाथ जोड़ के ननाम भ्रातरम सद्यो गोकर्णम इति चाब्रवीत। हाथ जोड़ के गोकर्ण जी महाराज से कहै छथिन, भैया धन्य छी अहाँ जे हमर उद्धार कऽ देलहुँ। धन्य ई भागवत भगवान जिनकर कथा सुनि के आइ प्रेत जोनी से छूटि के हम परम धाम जा रहल छी। प्रेम से कहियो भागवत भगवान की जय हो, श्री गोकर्ण जी महाराज की जय हो। धुंधकारी सबके शिक्षा दऽ रहल छथिन ओहि सभा में बैसल सबके। धुंधकारी के लेल विमान आबि गेलै। धुंधकारी कहै छथिन, जना भोर में जे खेनाइ बनै छै, जे भोजन भोर में बनबै छियै, ओ राति में खराब भऽ जाइ छै। रातिका बनायल खेनाइ भोर में खराब भऽ जाइ छै, होइ छै कि नहि? आ 2-4 दिन छोड़ि देबै तऽ ओहिमे कीड़ा भऽ जेतै। वएह अन्न खा खा के हमर देह एते पोसल है, हमर सबके देह जे बढ़ल जा रहल है से अन्न खा के। तऽ यदि अन्न में कीड़ा लागि सकैया तऽ शरीर में कीड़ा नहि लगतै। यद प्रातः संस्कृतम भोज्यम सायं तत्स्य विनश्यति। तखन शरीर के ठीक की छै, जहन अन्न के ठीक नहीं छै तो शरीरों के ठीक नहीं छै, शरीर में कीड़ा लागि जाए। ताहि दुआरे समय रहैत भगवान के शरण में आबि जाउ। ई कहैत विमान पर बैस गेल। तो गोकर्ण जी महाराज के आश्चर्य लगलनि, गोकर्ण जी महाराज के आश्चर्य लगलनि जे एतऽ तऽ बड रास श्रोता सब छथि, विमान एकेटा किया एलै? अब यात्री स्टेशन पर छथिन 100, आ ट्रेन जे एलै ओहिमे एकेटा सीट छै, झगड़ा हेतै कि नहि हेतै? अत्रैव बहवः सन्ति श्रोतारो मम निर्मलाः। तो ओ जे हवाई जहाज एलै ऊपर से, तकर ड्राइवर से पुछलखिन गोकर्ण जी महाराज, एना किया भेलै यौ? ई भगवान भेद किया कऽ रहल छथि? भगवान तऽ कपट नहि करै छथिन, भगवान तऽ सबके संगे बराबर भाव से देखै छथिन सबके। तो भगवान के जे भक्त छथिन ड्राइवर, ओ कहलखिन देखियौ सरकार, अहाँ ने बड़ा प्रेम से कथा सुनेलियै, लेकिन सुनलक के सब एतऽ? सुनलै तऽ प्रेम से केवल धुंधकारी टा। जे महत्व बुझते दवाई के, वह ने दवाई सरिया के रखते। जे महत्व बुझते किताब के, सएह ने किताब सरिया के रखै छै। पहिले लोग गत्ता लगा के, किताब में पन्नी लगा के सरिया के लोग किताब के रखै छलै। ओ किताब कते पीढ़ी व्यक्ति पढ़ि लै छलै। आइ काल्हि जाके देखियौ तऽ धिया पुता के पुछियौ तऽ कनि एक बार बुझल छै, फटतै तऽ फेर से आनि कऽ देतै बाबूजी, ओकरा कोन मतलब छै? वएह बच्चा जखन इंजीनियर डॉक्टर हेतै तऽ अपना धिया पुता के सिखेतै, हे पाइ केना होइ छै से तोरा बुझल छौ? पाइ के बचत कऽ के रखबाक चाही। जे अपने उड़ेतै से शिक्षा देतै। My बाबूजी कहीं कहते फोन कऽ के, बौआ कनि 2000 टका पठा दे, तऽ महीने महीने तऽ पटबै छियौ, सबटा सधि जाइ छौ। तखन ओ बच्चा सब शिक्षा देबऽ लगै छै my बाप के। ताहि दुआरे देखियौ, कथा सुनै लए तऽ सब एलथि, लेकिन सुनलथि नहि। तऽ बैसला से थोड़े होइ छै, ध्यान दऽ कऽ सुनऽ पड़ै छै, मनन करऽ पड़ै छै, जिज्ञासा हेबाक चाही। अहाँ जे सुनलियै तकरा रातिमे विचार करियौ सुतै कालमे, आइ जे कथा सुनलियै तकर फल की छै? नहि तऽ बस अबैत रहू जाइत रहू, अबैत रहू जाइत रहू, बुद्धि नहि बदलत। तऽ कहलखिन विश्वासो गुरुवाक्येषु, सबसे पहिले गुरु के वचन पर विश्वास। व्यास जी जे कथा सुना रहल छथि हुनका वचन पर विश्वास करबाक चाही। और केना के विश्वास? स्वस्मिन दीनत्व भावना। कथा सुनै लए आबी ने तऽ अहाँके जे पद प्रतिष्ठा है, अहाँके जे ओहदा है, तकरा गामे पर छोड़ि दियौ। हम डॉक्टर साहब छी, हम प्रोफेसर साहब छी, हम तऽ मैडम छी, एहि सब सबटा के गामे पर राखि दियौ एकरा। सुनै लए जाउ तऽ ई भाव से जे हम भगवान के भक्त छी, हम तऽ कथा सुनै लए जा रहल छी। अगर ई भावना नहीं है अहाँके हृदय में तो भक्ति महारानी कथा अहाँके हृदय में प्रवेश नहीं करत। मनोदोष जयश्चैव कथायाम निश्चलामति। मन के चंचलता के खत्म क के एक निष्ठ भाव से एकाग्र भ के बैसबाक चाही और निश्चल भाव से बैसबाक चाही, तखन कथा के आस्वादन करबाक चाही। तखन करत करत अभ्यास ते जड़मति होत सुजान। बार बार सुनैत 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 अब आइ एडमिशन करेली और आइए जे हमरा मैट्रिक के सर्टिफिकेट हाथ में आबि जाए फर्स्ट डिवीजन के संभव छै? अब आइ अहाँ सुनै लेलियै तऽ आइए केना भऽ जेतै? ओ तो परीक्षित जी महाराज सनक परमहंस श्रोता और सुखदेव जी महाराज सनक परमहंस वक्ता, गोकर्ण जी महाराज सनक तपोनिष्ठ महात्मा और धुंधकारी सनक एकाग्र भक्त सुननिहार श्रोता, तखन कल्याण भेलै महाराज। ते प्रेम से कहियो राधे राधे। ताहि दुआरे सबके लेल विमान नहीं एलनि। गोकर्ण जी महाराज के बड़ा कष्ट भेलनि। गोकर्ण जी महाराज उदास भऽ गेलनि मोन। तो भगवान के भक्त कहलखिन उदास नहीं हो, राम के दास कभी ना होवे उदास, बाकी सब हताश और निराश। उदास नहीं, भगवान पर विश्वास राखू। एक बेर और कथा सुना दियो सबके, एक बेर से नहीं एक बेर और। एक बेर तो खेती भेलै, एक बेर तो खेत जोतल गेलै, आब एक बेर बिया बाग हेतै, अब एक बेर बिया बाग हेतै तऽ अगिला बेर बिया बढ़तै, फेर ओकर कमठौन सब हेतै, चारिम बेर में बिया में फल हेतै, गाछ में फल हेतै, पांचम बेर कियो ओकरा काटे लेथिन महाराज, छठम बेर कियो ओकरा कना खायल जेतै तकर विधान बुझेथिन। अहिना धीरे धीरे होइ छै महाराज, धीरे धीरे रे मना धीरे से सब होय। माली सींचे 100 घड़ा ऋतु आबे फल हो। तैं विश्वास रखबाक चाही। तो पुनः कथा सुनलखिन। एहि बेर कथा तते प्रेम से सब सुनलखिन, मन के एकदम समाहित कऽ के पूरा आकाश में विमाने विमान भरि गेलै, जतेक लोक तते विमान। एतऽ तक कि गाम के कुकुर तक के लेल भगवान विमान पठा देलखिन, जे आबि गेलै कथा लगमे तकरो भगवान विमान पर बैसा लेलखिन। गोकर्णेन स गोपालो गोलोकम गोपवल्लभा अयोध्यावासिनः पूर्वं यथा रामेण संगता। जना अयोध्या के राजा राम जी सबके लऽ के गेल रहथिन अयोध्या के नागरिक के भगवान अपन धाम, तहिना भगवान कृष्ण एलखिन ओहि गाम विमान पर बैस के सब व्यक्ति के चढ़ा लेलखिन। और अंत में व्यास पीठ पर बैसल जे व्यास जी गोकर्ण जी तिनका सो हृदय से लगा के भगवान विमान पर बैसा लेलखिन। तैं सभक कल्याण छै, जे बाजै छै तिनको कल्याण आ जे सुनै छै तिनको कल्याण। कहत सुनत सब करहित होई, सहत सुनत करहित होई, कहत सुनत सब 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 करहित होई। यद्यपि असंका कीनो सोई, यद्यपि असंका कीनो सोई, कहत सुनत सब करहित होई, कहत सुनत सब करहित होई। सबको उद्धार भऽ गेलै ने भगवान के कथा सुनि के। तो तम लोकम ही गतास्ते तू श्रीमद भागवत श्रवाद। प्रेम से कहियो भागवत भगवान की जय। अभी कना सुनबाक छै तकर विधान कहै छथिन। सबसे पहिले दिन तकाबी कोनो ज्योतिषी जी लगमे जाकर, यदि अहाँ गाम पर में संकल्प कऽ के सुनबाके कोनो न कोनो कामना से, नहीं कामना है तो जखने मोन है तखने ठानि दियौ, लेकिन यदि कामना है पुत्र प्राप्ति के कामना, विवाह करे के लेल, विवाह भऽ जाए जल्दी से जल्दी, धन के प्राप्ति भऽ जाए, वैराग्य भऽ जाए, प्रेम भऽ जाए, एवं जे कामना रहे वो कामना के लेल तो दैवज्ञम तु समाहुए, कोनो विद्वान से ज्योतिषी जी से जाकर दिन तकावी और दिन तका के भागवत के तैयारी करी। तो कना तैयारी करी तो विवाहे यादृशम वित्तम, जना विवाह के लोग तैयारी करे तहिना लोग के जना बेटी विवाह के बेटा विवाह के तैयारी कहिया से करऽ लगे छै लोग, 6 महीना पहले से करऽ लगे छै लोग। सबके फोन पर में सेहो हकार देबऽ लगे छै, फलां डेट याद रखबै अहाँ, नहीं एबै तऽ झगड़ा भऽ जायत। ठीक तहिना भागवतो के तैयारी करी और देश देशांतर गामे गामे हकार दिए, कुटुंब परिवार सबके हकार दिए। गाम में जे जे जाति के व्यक्ति छथि सब जाति के हकार देबाक छै, स्त्री पुरुष सबके सबके हकार देबाक छै, ककरो वंचित नहीं करबाक छै। स्त्रियः शूद्रादयो ये च तेषां बोधो यथो भवेत्, सबके हकार देबाक चाही। वैष्णव के, ब्राह्मण के, ऋषि मुनि महात्मा जिनका विशेष प्रेम छनि, जे जे जाति में कथा के रसिक व्यक्ति छथिन तिनका तऽ जाके कहबे करियनि, हे अहाँ एबेटा करबै, अहाँके बड मोन लगैए। एहिना सुंदर मंडप के निर्माण करी। यदि वक्ता उत्तर मुहे बैसैत तो संकल्पित श्रोता के पूर्व मुहे बैसबाक चाही, और यदि वक्ता पूर्व मुहे तो श्रोता उत्तर मुहे। बाकी और जे जतऽ छी ततऽ से बैस के सुनि सकै छी। सुंदर मंडप के निर्माण, सुंदर बंदरवार, कदली स्तंभ इत्यादि, केरा के गाछ, पंच पल्लव इत्यादि से विभूषित कलश के स्थापना कऽ के गणेश अंबिका सहित नवग्रह सहित 10 दिग्पाल इत्यादि का स्थापना, भगवान श्री राधा कृष्ण भगवान का स्थापना, भागवत भगवान का पूजन, व्यास पूजन इत्यादि करे, षोडश मातृका का पूजन, गौरी शंकर भगवान, ब्रह्मा जी, हनुमान जी इत्यादि का पूजन कर तुलसी का पूजन करी और एहि तरह कथा का प्रारंभ करी। वक्ता का लक्षण दिलखिन, वक्ता केहन होय त विरक्तो वैष्णवो विप्रो वेद शास्त्र विशुद्ध कृत दृष्टांत कुशलो धीरो वक्ता कार्येति निष्पृह। वक्ता के नियम दिलखिन है, वक्ता ब्राह्मण होय सबसे पहले, और ओहो में वैष्णव है, भगवान के भक्त है, जे वैष्णव दीक्षा से विभूषित है, उनका विशेष बात दिलखिन है। तो विरक्तो वैष्णवो विप्रो वेद शास्त्र विशुद्ध कृत, वेद शास्त्र के ज्ञाता होय, दृष्टांत दो दो कथा सुनावे, दिन एक दिन से चालू सुरा सितारा, अन्य अन्य शास्त्र से दृष्टांत दो कथा सुनावे। एहन जे छे से एक निष्ठ भाव भगवान के प्रति हुनका है, जे भगवान के कथा सुना रहल छथिन हुनका से प्रेम है। हुनका जकरा प्रेम नहीं छे ओहि भाव से, ओ जे कथा कहबे करते महाराज, तो फिर ओ श्रोता के हृदय में की प्रेम जते। तैं रामचरितमानस में भोला बाबा पार्वती मैया से कहै छथिन, वक्ता के तो लक्षण कहबे के, लेकिन श्रोता के लक्षण से हो तो श्रोता के लक्षण की, तो श्रोता सुमति सुशील सुच कथा रसिक हरिदास। पहले तो श्रोता है चाहिए, श्रोता मने सुनने वाला, श्रोता मने की होइ छे इमर उमर देखने वाला नहीं, श्रोता करते है छे एक निष्ठ भाव से। राम कथा शशि किरण समाना संत चकोर करहि जहि पाना। चकोर पक्षी होइ छे ने, चकोर पक्षी, चकवा, चकवा चके पक्षी जो होइ छे, जखन पूर्णिमा के राति होइ छे तो चंद्रमा दिस टक टक तकैत रहै छै, ओ दोसर दिस नहि ताकत। अच्छा, अहाँके घर में मिश्री राखल है डिब्बा में, चिन्नी राखल है डिब्बा में, और डिब्बा के मुन्ना जे छै से मजबूत से नहीं लागल छै। दुनिया के लोग के भले पता नहीं चलो, चुटी के पता पहले चलि जाइ छै, फलना आदमी के घर में डिब्बा जे छै से पूरा टाइट से नहीं बंद छै, चल सब गोटे भनक लागि गेलै कि नहि। अब ओहि कला में जे जाइ छै मिश्री खाय लए, चीनी खाय लए, तो ध्यान दोसर ठाम रहै छै ओकर। तहिना कथा सुनै लेलियै तऽ तकबै अहाँ रोड दिस, तऽ ई भेलै श्रोताके लक्षण। हम अहाँ दिस ताकि रहल छी, अहाँ तकै छी उम्हर, अहाँ देखाउ तऽ हमरा ई 4 घंटा जते काल अहाँके सामने रही तऽ अहाँ सबके नहि ताकि कऽ दोसर दिस कतहु ताकैत होइ, देखा रहल है। हम अहाँ दिस तकै छी तऽ अहाँ हमरो दिस ताकू भाई, तखने ने काज चलतै। ताकै ने कथी लेल, तऽ कथा सुनै दुआरे ओना थोड़े कहै छी हरदम तकैत रहू हमरे दिस, प्रेम से कहियो राधे राधे। आन घड़ी भेटो जाए तो बने के बंद कर ले, नहीं देखब अहाँके मौका नहीं बढ़िया। लेकिन जखन कथा सुनि लेबै तखन परस्पर दौ चकोर दौ चंदा, हम अहाँ दिस तकै छी तऽ अहाँके ताकऽ पड़त इम्हर, तखने कथा रस अहाँके हृदय में प्रवेश करत। कतौ छी मोन कतौ उड़ल है तखन कथा प्रवेश नहीं करत। तो कहलखिन श्रोता के लक्षण हेबाक चाही पहले श्रोता, दोसर सुमति, सुंदर मति, सज्जन हेबाक चाही, पवित्र हेबाक चाही, कथा के प्रेमी हेबाक चाही, और अंतिम दिलखिन हरिदास, भगवान के भक्त हेबाक चाही। भगवान के भक्त जते प्रेम से सुनै छथिन ओते आन व्यक्ति प्रेम से नहीं सुन सके। ई नियम दिलखिन महाराज। हाथ जोड़ के आवी भगवान भागवत भगवान के प्रणाम करिए, तक बादे कथा सुनी, बिना प्रणाम कने कथा सुने ले नहीं बैसी। अविद्री पहले प्रणाम कर लियन भगवान के और कहें हे सरकार, संसार सागरे मग्नम दीनम माम करुणा निधे। हे नाथ, एहि संसार में हम डूबि रहल छी, फसल छी हम, हे नाथ हमरा उबारू, हमरा बचाओ, अपना शरण से लगा लिय। ई जे हाथ उठा के लोग भगवान के नाम लै छथिन किए, जय जय श्री राधे, ई देखबै सब नहीं उठे। जे संसार में डूबि रहल छै, पानि में डूबे वाला हाथ ऊपर करै छै, बचाओ बचाओ बचाओ। हमसब भगवान के आबि कहै सरकार हमरा बचाओ, हमसब फसल छी। जिनका सबके बुझल छनि हम एकदम ठीक छी, हमसब डूबे वाला नहि छी, अपन हाथ अपन बंद कऽ के रखने रहै छथि। हम क्या उठेबै अनोरमे लील डाउन करै लए आयल छी, कथा सुनै लए आयल छी। हम रामदेव बाबा वाला एक्सरसाइज करा रहल छथि, ई गाम पर कऽ लेब। प्रेम से कहियौ राधे राधे। तो भगवान से लोग प्रार्थना करें, सरकार पकड़ लो हाथ रघुराई, नहीं तो हम डूब जाएंगे। हम सब डूब रहल छी, ई कहबाक चाही। और जे मनोरथ रहे से भगवान से प्रार्थना करिए। व्यास गद्दी पर बैसल वक्ता के सुखदेव जी महाराज बुझ के हुनका प्रणाम करबाक चाहिए। एहि तरह नियम देलखिन महाराज। सामर्थ्य है तो घी पी के सुनबाक चाही, नहीं तो दूध पी के सुनबाक चाही, नहीं तो फलहार कऽ के सुनबाक चाही, एक बेर कऽ के सुनबाक चाही, नहीं तो एक भुक्तम दिन में फलहार करू, राति में फलाहारेण भाभाव्यम एक भुक्तेन वा पुनः, राति में भोजन कऽ लिअ। लेकिन अहाँके लगैए जे एहो में दिक्कत भऽ रहल है, मोन हमर नहीं लागि रहल है कथा में, कियाकि ध्यान है घंटी पर में, घड़ी पर में, कखन बंद हेतै जे जाय भोजन करै लए। तो कहलखिन भोजनम तु ब्रह्मण्य कथा श्रवण कारकम। अहाँ दिनों में भोजन करू, रातिो में भोजन करू, कतौ दोष नहीं छै, बस पवित्र भोजन हेबाक चाही। जे नियम देलखिन से नियम करबाक चाही। ब्रह्मचर्य के पालन अवश्य करबाक चाही। एहि तरह नियम केला से ओकरा समुचित फल के प्राप्ति होइ छै। कथा श्रवण के बाद कीर्तन करबाक चाही। आदि में कीर्तन, मध्य में कीर्तन, अंत में कीर्तन करबाक चाही। उत्सव मनेबाक चाही, उद्यापन करबाक चाही। जेना एकादशी उद्यापन में व्यक्ति उद्यापन करै छै, तहिना भागवतो के उद्यापन होइ छै। लेकिन जिनका लग में धन के अभाव छै, भगवान कहै छथिन हुनका लेल उद्यापन के आग्रह नहीं छै। प्रेम से कहियो राधे राधे। 12 टा ब्राह्मण भोजन करा लिय, अहाँके उद्यापन भऽ गेल। ओहो सामर्थ्य नहीं है तो एकटा कोनो वैष्णव ब्राह्मण के भोजन करा लिय, ओहो नहीं है गौ माता के खुआ दियौ, बस उतनी सँ अहाँके ओकर समुचित फल के प्राप्ति भऽ जायत। हवन कर्म करबाक चाही। हवनो कर्म करे के सामर्थ्य नहीं है तो वस्तु दान कर दियौ, ओहो नहीं है तो गीता पाठ सुनि लिअ, बस भऽ गेलै, नहीं तो कीर्तन कऽ लिअ। भगवान एते विकल्प देलखिन। एहि तरह नियम पूर्वक व्यक्ति कथा सुनै छै तो हुनका सब मनोरथ भगवान पूर्ण कऽ दै छथिन। नारद जी के मन गदगद भऽ गेलनि। श्री सुखदेव जी महाराज सेहो एलखिन ओहि सभा के अंत में। सुखदेव जी महाराज के देखैत देरी सब ठाढ़ भऽ गेलै। ओहि सभा में हजार हजार वर्षक उर्दा वाला लोक सब रहैत बैसल। आ सुखदेव जी महाराज के आयु कतेक छै? 16 साल के। 16 साल के व्यक्ति के देख के हजार हजार वर्ष वाला महात्मा सब उठि के प्रणाम केलखिन। तत्रायो षोडश वार्षिकस्तदा व्यासात्मजो ज्ञान महाब्धि चंद्रमा कथावसाने निजलाभ पूर्ण प्रेमणा पठन भागवतम सने सने। सब प्रेम से सुखदेव जी का आदर केलखिन। देखियो मनु जी महाराज कहै छथिन ब्राह्मण और ऋषि में ककरा पैघ मानल जाइ छै? तो जकरा लग में ज्ञान छै तकरा पैघ मानल जाइ छै। ज्ञान वृद्ध के वृद्ध मानल जाइ छै। क्षत्रिय में के नमहर होइ छै? तो जिनका भुजा में बल छै, जे योद्धा छै, जे वीर छै, तिनका पैघ मानल जेतै। वैश्य में जकरा लग में धन छै तकरा पैघ मानल जेतै। व्यापारी में के पैघ होइ छै? जकरा लग में रुपया बेसी रहै छै। और चारिम वर्ण में जकर औरदा सबसे नमहर से पैघ भला। तो इधर सुखदेव जी महाराज 16 साल के छथि, लेकिन सब उठि के प्रणाम केलखिन, सुंदर आसन देल गेल। सुखदेव जी महाराज कहै छथिन स्वर्गे सत्ये च कैलासे वैकुंठे नास्ति अयम रसः अतः पिबन्तु सद्भाग्या मामा मुंचतु कर्हिचित। हे श्रोतागण सावधान भ जाओ, प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। सुखदेव जी महाराज कहै छथिन हे श्रोतागण, ई कथा स्वर्ग में नहीं भेटत और नहीं भेटै छै, नहीं ब्रह्मलोक में भेटै छथिन। स्वर्गे सत्य च कैलासे, कैलासो पर नहीं भेटै छथिन। एतऽ तक कि वैकुंठ, वैकुंठ में सेहो नहीं भेटतै। तऽ कतऽ भेटै छथिन? कहलखिन एते धरती पर भेटै छथिन, एहि मर्त भुवन में भेटै छथिन, ताहि दुआरे अतः पिबंतु सद्भाग्या मामा मुंचतु करहि चित। प्रेम से भगवान के कथा सुनि लिअ, ई अवसर बड भाग्य से व्यक्ति के भेटै छै। आवत एहि सर अति कठिनाई, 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 राम कृपा बिनु आई न जाई, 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 अति हरि कृपा जाहि पर होई, अति हरि कृपा जाहि पर होई, हरि कृपा जाहि पर होई, अति हरि कृपा जाहि पर होई, पाँव देहि एहि मारग सोई, पाँव देहि एहि मारग सोई, आवत एहि सर अति कठिनाई, आवत एहि सर अति कठिनाई, राम कृपा बिनु आई न जाई, राम कृपा बिनु आई न जाई, आई न जाई, आई न जाई, आई न जाई। अति हरि कृपा जाहि पर होई, पाँव दे एहि मार्ग सोई। एहि तरह महाराज सुखदेव जी महाराज एकर पूर्णाहुति केलखिन हैं। एहि कीर्तन के अवसर पर में समस्त देवता समस्त पार्षद भगवान केलखिन हैं और जोरदार कीर्तन भेलै महाराज। भगवान प्रकट भऽ गेलखिन। भगवान कहलखिन हम गदगद भऽ गेलहुँ, मांगू के लेब अहाँ सब। तऽ नारद जी कहलखिन सरकार जे जगह पर भागवत के कथा होय और सुनै के लेल जे श्रोता आबि जाइत हुनका हृदय में जाके अहाँ विराजमान भऽ जेबनि, बैस जेबनि, बस इतनी हम अहाँ से मांगै छी। अहाँ भक्त छी चाहे भक्त नहीं छी, लेकिन कथा सुनै लग जा रहल छी तऽ परम भक्त छी। कियाकि कथा सुननिहार व्यक्ति के भगवान बिना इंट्रोडक्शन, बिना आईडी कार्ड देखने, बिना मुंह कान देखने भगवान हृदय में जाके बैस जाइ छथिन। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। सब गोटे बड़ा प्रेम भाव से कीर्तन कर रहल छथिन। प्रहलाद जी महाराज ताली बजा रहल छथि। हमरा सबके ताली बजबैत लाज होइत रहैए जे किया ताली बजाउ, हम तऽ बड़ पैघ लोक छी। नहीं लाज होइ छै ने। लेकिन देखियो पद्म पुराण के श्लोक, प्रहलाद तालधारी तरलतया चोद्धव कांसधारी। उद्धव जी महाराज झायल बजा रहल छथि। बीणाधारी सुरद सिंह देवर्षि नारद जी बीणा बजा रहल छथि। राग करता अर्जुनो भूत, अर्जुन राग तान दऽ रहल छथिन। इंद्रोवादीन मृदंगम, इंद्र मृदंग बजा रहल छथि। इंद्रोवादीन मृदंगम, जय जय शुकराते कुमारा। सनकादिक ऋषि जय हो जय हो जय हो जय हो जय हो जय जयकार कऽ रहल छथि। यत्राग्रे भाव वक्ता, सामने में भाव व्यक्त कऽ रहल छथि सुखदेव जी महाराज। सरस रचनया व्यास पुत्रो बभूव। अब कीर्तन भऽ रहल छै तऽ संगीत ककरा कहल जाइ छै? संगीत कहै छै लोग, संगीत भऽ रहल छै, संगीत ककरा कहबै? तऽ गीतम नृत्यम च वाद्यम च त्रय संगीत मुच्यते। जहां पर गाना भी हो, गीत भी हो, और जहां पर बजाना भी हो, और जहां पर नाचना भी हो, नचैयो वाला क्यों चाही, तकरे कहै छै संगीत। तो भक्ति महारानी सोचै छथिन जखन कीर्तन भइए रहल छै तऽ हम नाचि लै छी। भक्ति महारानी ज्ञान और वैराग्य नाचि रहल छथि। यत्राग्रे भाव वक्ता सरस रचनया। और सब गोटे बड़ा प्रेम भाव से भगवान के कीर्तन करिए। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण सब गोविंद कोई गाइए। हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद। गोविंद ताली बजा के हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेव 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 हरि बोल। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेव राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्णा राधे आइए प्रेम से मस्ती में झूमते हुए। राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम श्याम राधे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। जय हो। जय जय। तुम ही हो बंसी बजाने वाले, तुम ही हो बंसी बजाने वाले, तुम ही हो गीता को गाने वाले, तुम ही हो गीता को गाने वाले, तुम ही हो धनुषा चलाने वाले, तुम ही हो धनुषा चलाने वाले, तुम ही हो गैया चराने वाले, तुम ही हो गैया चराने वाले। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे राधे, हे नाथ नारायण वासुदेव। हरि बोल। गोविंद मेरी यही प्रार्थना है, गोविंद मेरी यही प्रार्थना है, गोविंद मेरी यही प्रार्थना है, गोविंद मेरी सबसे पैघ संपत्ति की छियै और विपत्ति की छियै महाराज? कहलखिन भगवान के याद केनाइ सबसे पैघ संपत्ति छियै और भगवान के बिसरि गेनाइ यह सबसे पैघ विपत्ति छियै। भूलू नहीं नाम कभी तुम्हारा, भूलू नहीं नाम कभी तुम्हारा। निष्काम होकर मैं दिन रात गाऊं, निष्काम होकर मैं दिन रात क्या। हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। जय जय राधे राधे राधे, जय जय राधे राधे राधे, जय जय राधे राधे। अपने हाथ ऊपर करिए प्रेम से सबने, आगू से बाजू तक। राधे जय जय राधे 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 जय जय राधे राधे राधे, जय जय राधे राधे। हरे राधे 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 राधे, जय जय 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 राधे राधे राधे। जय जय कृष्णा कृष्णा कृष्णा, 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 जय जय राधे राधे राधे, जय जय राधे राधे, जय जय राधे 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 राधे राधे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राम। एताम यो नियततया शृणोति भक्त्या, जे क्यों नियम पूर्वक कथा के सुनै छै, जमराज के सामर्थ्य नहीं छै जो ए भक्त के काल के गाल में समाहित कर सकै छै, संभव नहीं। जमराजो हुनका देख के प्रणाम करै छथिन। आओ मूल भागवत में प्रवेश करै छी। प्रथम स्कंद में व्यास भगवान तीन टा मंगलाचरण केलखिन और एहन मंगलाचरण अहाँके अन्य पुराण में नहीं भेटत, तैं महात्मा सब अलग अलग भाव से हिनकर व्याख्या केलखिन हैं मंगलाचरण के। ये मंगलाचरण के खासियत मंगलाचरण नहीं रहै छै, जे कोनो काज करी तो अपन देवता के मना ली, अपन भगवान के मनाबी। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज, अपन भगवान के या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, क्यों कर्पूर गौरम करुणावतार, किनको गुरुड़ ब्रह्मा गुरुड़ विष्णु, जिनकर जे भगवान अपन अपन इष्ट के मनाबै छथि नाम लऽ के हुनकर पुकार करै छथि। व्यास भगवान एतऽ किनको नाम नहीं लेलखिन, बड़ा गोपनीय छै महाराज। सुनियो, जन्माद्यस्य तोन्वयादितरतस् चार्थे सुभिज्ञ स्वराट तेने ब्रह्म हृदयादि कवे मुह्यन्ति यत सूरयः तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परम धीमहि। भगवान का मंगलाचरण कर रहल छथिन, लेकिन किनको नाम नहीं, ने राम का नाम, ने कृष्ण का नाम, ने दुर्गा का नाम, ने महादेव का नाम। तो कहलखिन सरकार अहाँ जे भागवत के प्रारंभ कर रहल छनि तो नाम किनकर लऽ रहल छनि, किनका प्रणाम के लिए ने? तो व्यास भगवान कहै छथिन जन्माद्यस्यतः। ई जन्माद्यस्यतः जे छियै वेदांत के प्रथम सूत्र छियै अथातो ब्रह्म जिज्ञासा। द्वितीय सूत्र में व्यास भगवान कहै छथिन जन्माद्यस्यतः। तो वेद के सूत्र के आनि के व्यास भगवान एतऽ मंगलाचरण परिभाषित कऽ रहल छथि। कहै छथिन जी भागवत जी वेद से पृथक नहीं छै, वेद के अंग छिया। मक्खन जे बनेबै तैके लेल मथऽ पड़ै छै पहिले, बिना मथने मक्खन निकलते। तो वेद के मथ के व्यास भगवान भागवत रूपी मक्खन के प्रकट केलखिन। संत हृदय नवनीत समाना। तैमे संत के भक्त के चरित्र छनि, कियाकि हुनकर हृदय मक्खन के समान कोमल छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ई मक्खन यदि हमरो सब कनी पैर लागि जाय तऽ खासियत की छै, तऽ एहि मक्खन के खाय लए भगवान दौड़ल दौड़ल आबि जाइ छथिन। माखन हुनका बड़ नीक लगै छै। तऽ हमर सबके जीवन मक्खन के समान कोमल भऽ जाय, तैं एहि भागवत सुनबाक चाही व्यक्ति के। तऽ किनका प्रणाम करै छियनि यौ? तऽ कहलखिन जे जन्मादि विकार रहित छथि। हमरा सबके जन्म होइए तऽ कष्ट होइए, जन्मैयो कालमे कष्ट होइ छै बच्चाके, मरैयो कालमे कष्ट। जन्मत मरत दुसह दुख होई, होइ छै कि नहि? ककरो जन्म होइ छै आइ काल्हि तऽ लोक कहै छै यौ बढ़िआँ छथिन कि नहि से पहिले कहू, जच्चा और बच्चा ठीक छै कि नहि से कहू। लेकिन नंद बाबा के आंगन में बच्चा भेलनि तऽ केओ ई नहि पुछलकै जे यशोदा मैया लल्ला ठीक छथि कि नहि ठीक छथि। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की लाल। कौशल्या मैया के घर में जखन भगवान प्रकट भेलखिन तऽ भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी, सबका आनंद भऽ गेलै महाराज। परमानंद पूरी मन राजा कहा बोलाए बजाबहु बाजा। भगवान जखन प्रकट होइ छथि तऽ आनंद होइ छै, भगवान जाइतो छथिन तखनो आनंद होइ छै। देवता सब होइ छथिन लै के लेल भगवान के। तऽ जे जन्मादि विकार से रहित छथि एहन भगवान यतोन वयादि तरतस चारथे सुभिज्ञ स्वराट। इतरतः भगवान जे वैकुंठ में रहे वाला छथि ओहि धराधाम पर आबै छथि। क्या आबै छथि भगवान? अपन भगत पर दया करे ले, कृपा करे ले। तब तब धरी प्रभु विविध शरीरा, तब तब धरी प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीरा। जब जब होहि धर्म के हानि, जब जब होहि धर्म के हानि, बाढ़हि असुर अधम अभिमानी, बाढ़हि असुर अधम अभिमानी। सो केवल भगतन हित लागी, सो केवल भगतन हित लागी। परम कृपाल प्रणत अनुरागी, परम कृपाल दस अनुरागी। व्यापक विश्वरूप भगवाना तेहि धरि देह चरित कृत नाना। भगवान परम परमात्मा छै, परम परमेश्वर छै। ओ जे करथिन सएह हेतै। राम किन्न चाहसि सो होई, आ करे अन्यथा अस नहीं कोई। होई है सोई जो राम रचि राखा। तो भगवान तो सबटा करै छथिन, तखन रावण के मारे लए किया भगवान के आबऽ पड़तनि? हिरण्यकश्यप के मारे लए, अरे वएह तऽ जन्म दै छथिन, तऽ मारे के लेल किया आबऽ पड़ै छनि हुनका? तऽ भगवान राक्षसे टा के मारे लए नहि अबै छथिन। सबरी मैया जे 10,000 वर्ष तपस्या कऽ रहल छथिन, रामा रामा रटते रटते बीती री, रघुकुल नंदन कब आओगे दासी की झोपड़िया। तो भगवान शबरी मैया द्वारे जा रहल छथिन, जानकी जी के हरण नहीं होइतनि तो ओहिसँ आगू जैथिन नहीं, नहीं जैथिन। विभीषण जी महाराज के उद्धार करबाक छनि तैं भगवान जा रहल छथिन। सुग्रीव के कष्ट हरण करबाक छनि तैं भगवान जा रहल छथिन। तो भगवान रावण के तो रिमोट से सबटा काज कऽ देथिन, लेकिन शबरी मैया के बेर जे खेथिन से रिमोट दाबि कऽ सेहो थोड़े हेतै, ओहिके लेल आबऽ पड़तै। एहि मिथिला के मिथिलानी सब जे छथिन तिलकोर परोर बना के बैसल, रंग बिरंग के पकवान बना के, 56 भोग बना के, जे हमर ओझा एतै, पाहुन एतै, हमर सिया धिया के संग विवाह करतै। एहि मिथिलानी के मोन केना भरतै यदि राम जी नहीं एथिन तऽ से कहू हमरा मोन भरतै? तैं ठाकुर जी के आबऽ पड़ै छनि एतऽ, तैं हमसब गाबैत रहै छी एहन सुंदर मिथिला धाम, दोसर पायब कोन ठाम, दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर। दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। गंगा सागर स्नान, गंगा सागर स्नान, धरबै जुगल मूरत पर ध्यान, धरबै जुगल मूरत के ध्यान, पढ़बै वेद पुराण जनकपुर में। यो पढ़बै वेद पुराण जनकपुर में। यो दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। दुल्हिन सीताराम जनकपुर में। तैं मिथिला के गुणगान होइ छै कियाकि राम जी एलखिन ताहि दुआरे। दुल्हा दुल्हिन सीताराम जनकपुर में। तो जन्माद्यस्य तोन्वयादि तरतस, जे जन्मादि विकार से रहित छै, लेकिन चार्थे सुभिज्ञ स्वराट, अपन अर्थ सिद्धि के लेल, अर्थ सिद्धि मने अपन भगत के हृदय में आनंद दे के लेल भगवान जे स्वराट छै, स्वराट मने स्वेसु गोष्ठेषु राजते शोभते इति स्वराट, जिनका दोसर के कृपा के काज नहीं छैन, दोसर के मदद के काज नहीं छैन, स्वयं अपने प्रकाशमान छै, दोसर के प्रकाश के आवश्यकता नहीं छै। हुनकर प्रकाश से हम सब प्रकाशित भऽ रहल छी, हुनका की प्रकाश करबै ना? कोटि सूर्य समप्रभ, हुनकर जे चेहरा के जे कांति छैन, सप्तशती पर यो विद्युत दाम समप्रभाम मृगपति स्कंधस्थिताम भीषणाम। भगवती दुर्गा जी के सौंदर्य केहन छैन? तो कहलखिन महाराज आकाश में जे बिजली चमकै छै ना, विद्युत दाम समप्रभा, करोड़ों करोड़ों बिजली के कांति हुनकर चेहरा के छै। हुनका की इजोत करबै ना? और हमरा सब गर्व करब जे हम दीप जरा देलहुँ अहाँके। गेल रही भगवती घर में दीप लेसे अन्हारे रहते, अहाँ की लेसबै? अहाँ अपने लेस के अपन जीवन की इजोत कर रहल छी, अहाँके घर अन्हार रहते तैं लेसलहुँ अहाँ। हुनकर की लेसबै अहाँ? हुनका की देबनि हम? हमरा सबके सामर्थ्य की है जे हुनका की देबनि हमसब? हुनकर कृपा से हमसब प्रकाशित भऽ रहल छी। ताहि दुआरे स्वराट नाम छनि हुनकर। तेने ब्रह्म हृदय आदि कवे। यह भगवान के माया एहन छनि जकरा लोक नहीं बुझि पाबै छै। भगवान पुत्र बनि गेलखिन, ज्ञानी व्यक्ति के माइंड में सेट नहीं करै छै। भगवान ब्याह करे लेलखिन, ई ज्ञानी व्यक्ति के माइंड में सेट नहीं करै छै, भगत के माइंड में सेट छनि। भगवान आबै छथिन तैं अखनो विवाह पंचमी मनाबै छी, जन्माष्टमी मनाबै छी, रामनवमी मनाबै छी, दुर्गा पूजा मनाबै छी। लोक कहैत हेतै साले साले हरदम अबिते रहै छथिन, नहीं कहै छै लोक? तो कहलखिन ब्रह्मो जी के जहन मन मोहित भऽ जाइ छनि भगवान के लीला के देख के, देवतो के चक्कर आबि जाइ छनि, तखन दोसर के के पूछे? इंद्र के अभिमान भऽ गेलनि। इंद्र के माँ के नाम छनि अदिति, देव माता अदिति। देव माता अदिति के कान में जे कुंडल छनि ताहिसँ अमृत चुबैत रहै छै। और एकटा राक्षस भेलै भौमासुर, नरकासुर, आबि के इंद्र के परास्त कऽ देलकनि। चुनौती दैत कान में से my के झुमका घींच लेलकनि। कहलकनि यदि my के दूध पीने हवा तो आबि के हमरा परास्त कऽ के लऽ जइहे। इंद्र बेचारा कानऽ लगला। इंद्र एलथि भगवान के शरण में, द्वारका सरकार रक्षा करू हमर। तो भगवान गेलथि रक्षा करे के लेल, भौमासुर के मारलथि, सत्यभामा के संग में लऽ जाके 16,100 राजकुमारी के बंदी गृह से मुक्त केलथि भगवान। आबै काल में इंद्र पारिजात वृक्ष के फूल दऽ देलखिन, सत्यभामा के आशीर्वाद देलखिन, अदिति माता जहाँ सब दिन जवाने रहब, कहियो बूढ़ नहीं हेबै अहाँ। तो भगवान इनके फूल दऽ देलखिन रुक्मणी जी के। नारद जी के लीला करवा के रहनि, नारद जी आबि के कहलखिन इएह होय अहाँके तऽ वरदान देलथि, असली गिफ्ट तऽ जाके दऽ देलखिन जकरा बड्ड मानै छथिन तकरा, अहाँके तऽ देबे नहि केलथि। ओ फूल दऽ देलखिन बड़की कनिया के। अब सत्यभामा रुसि रहलखिन। भगवान गेलथि मनबै लए तऽ कहलखिन हमरा फूल नहीं चाहिए, हमरा गाछे चाहिए, गाछे चाहिए। तो भगवान गेलथि देवर्षि नारद बाबा के पठेलथि, जाओ इंद्र के कहियो। इंद्र कहलखिन ई संभव नहीं है, मनुख पर एकर अधिकार नहीं छै। देखियो जखन विपत्ति पड़लनि तऽ मनुख भगवान भऽ गेलखिन, आब जखन भगवान के काज भेलनि तऽ भगवान मनुख भऽ गेलखिन। तो भगवान सने युद्ध तक कऽ लेलखिन ओहि गाछ द्वारे। अंत में जखन भगवान वध करऽ लगलखिन तऽ अदिति माता एलखिन, हे नाथ एक दिन अहाँके हम अपना कोख से जन्म देने छी, बामन बनि कऽ हमरा पेट से जन्म लेने छी, आइ अपना बड़का भैया के मारि देबै अहाँ? तऽ भगवान कहलखिन गाछ दऽ दिअ हमरा, तऽ गाछ दऽ देलखिन। तऽ इंद्र बिसरि गेलखिन जी भगवान छिया, स्वार्थ रहनि तखन भगवान बना लेलखिन, और जाके स्वार्थ सिद्धि भऽ गेलनि तऽ बिसरि गेलखिन। गोवर्धन पर्वत भगवान के उठबऽ पड़लनि, ब्रजवासी के एलखिन मारै के लेल, ततेक बरसा देलखिन तऽ भगवान गोवर्धन पर्वत उठा लेलखिन मारे, तखन होश भेलनि। तऽ जखन देवतो सब चक्कर खा लै छथि भगवान के माया से, दुनिया में जे ओंगनेनी लागल छै तऽ हमरा सब कोन मतलब है, लागल रहो आ नहीं लेबनि भगवानक नाम नहीं लिअ भाई, हमर तऽ काज छी 7 दिन कथा सुना देबाक, ओहिके बाद दोसर टाइम जेबै कथा सुनाबै के। अब अहाँ संगे मारि करब हम, अहाँ तर्क वितर्क करैत रहू। लेकिन हरेक वेद शास्त्र पुराण के निचोड़ भगवानक नाम छियै। अहाँ वेद पाठ करैत पंडित जी के देखने हेबनि, और आइ काल्हि ओम शब्द उच्चारण करै लए मारि होइत रहै छै, हम किया नहि पढ़ब, हम किया नहि पढ़ब। लेकिन वेद पाठ के प्रारंभ करे कलाम हरि ओम गणानाम त्वा गणपति गुं हवामहे, प्रारंभो करे काल में हरि नाम के उच्चारण और अंतो करे काल में हरि नाम के उच्चारण कयल जाइ छै। किया? कियाकि कलयुग में हमरा सबके एतेक सामर्थ्य नहीं है जे हम सब शुद्धता पूर्ण शुद्ध रूप से वेद पाठ करब कि मंत्र तंत्र जोग जप सब चीज करब शुद्ध पूर्वक, कतो न कतो गड़बड़ी भऽ जेतै, गड़बड़ी हेतै तऽ दोष लगतै। तऽ सब दोष के समाप्त करे के सामर्थ्य किनका में छै? भगवान के नाम। ताहि दुआरे हरि नाम से उच्चारण कऽ के हरि पर विश्राम कयल जाइ छै। एक उदिष्ट कतौ होइत रहै छै तऽ देखैत रहबै पंडित जी कहैत रहै छथिन बीच बीच में विष्णु विष्णु हरि हरि भगवानक नाम लिया। पूजा पाठ प्रारंभ हेतै, हाथ में जल लग ओम केशवाय नमः जल पी लिया, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम ऋषिकेशाय नमः। ई भगवान के नाम किया है? तो कहलखिन सब दोष के समाप्त भगवानक नाम करै छथिन। पूजा करे लए बैसै छी, पंडित जी हाथ में जल दै छै गंगा जल, कहियो ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवा यः स्मरेत पुंडरीकाक्षम सौबाह्य आभ्यंतर शुचि। ई की छी महाराज? ई फकड़ा छी की? हाथ में गंगा जल लऽ लिअ, देह पर छीट दियौ। ई पद्म पुराण के श्लोक छै माताजी। पद्म पुराण में भगवान महादेव पार्वती मैया से कहै छथिन चाहे पवित्र छी चाहे अपवित्र छी चाहे कोनो भी अवस्था में छी, पुंडरीकाक्ष भगवान के स्मरण करे देरी लोग भीतर बाहर से पवित्र भऽ जाइ छै। पद्म पुराण के श्लोक छै महाराज। एगोदिष्ट के अंत में कहै छथिन प्रमादात कुर्वताम कर्म प्रचवेता ध्वरे सुयत। ई नारद पुराण के श्लोक छै। नारद पुराण में व्यास भगवान कहै छथिन प्रमादात कुर्वताम, यदि हमरा से कोनो पागलपन में गड़बड़ी भऽ गेल हुए, यदि हमरा से जैने के किछु गड़बड़ी भऽ गेल हुए, कर्म प्रचवेता ध्वरे सुजत, हमर कर्म नष्ट नहीं हुए। के स्मरणादेव तद विष्णु, हे भगवान विष्णु अहाँके हम स्मरण कऽ रहल छी। स्मरणात एव, स्मरण करते ही भगवान का नाम लेते ही तद विष्णु संपूर्णम स्यादिति श्रुति, वेद कहै छथिन ओ कर्म पूर्ण भऽ जाइ छै। प्रेम से कहियो राधे राधे राधे। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। भगवानक नाम में एतेक सामर्थ्य छै, ताहि दुआरे भगवान ओ परम परमात्मा परम परमेश्वर परम सच्चिदानंदमय राम कृष्णे के तब प्रणाम केलखिन, लेकिन परम सत्य कहे के सत्यम परम धीमहि, की कहै छथिन? सत्यम परम धीमहि। एक बार अहूँ सब कहियो तऽ सत्यम परम धीमहि। जे परम सत्य छै तो सत्य भगवाने छथिन, बाकी तो सब असत्य छै महाराज। हम कहै छी ने राम नाम सत्य है, सबके बुझले हेतै ने, कहै कोन काज छै। भगवानक नाम सत्य छै, राम नाम सत्य है, परम सत्य है, गोविंद नाम सत्य है, यही सत्य है, दुर्गा नाम सत्य है, महादेव नाम सत्य है, भगवान का नाम सत्य छैन। वह एक परब्रह्म परमात्मा भिन्न भिन्न रूप में प्रकट भऽ के भगत के मनोरथ के पूर्ण करै छथिन। तब तब धरि प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीड़ा। अहाँ कतौ से पुकार करबनि हुनका, सर्वदेव नमस्कार केशवम प्रतिगच्छति, भगवान लग में पहुंच जेतनि। ताहि दुआरे भगवान के परम सत्य कहि के प्रणाम केलखिन हँ। परम धर्म भागवत के प्रकट कऽ रहल छथि जे निष्कपट छै, निष्काम छै, एहिमे कतौ कपट नहि छै महाराज। भागवत कथा के आश्रय लेला से समस्त वेद पुराण, कियाकि कलयुग में समय के अभाव छै, कतेक अलग अलग अहाँ पुराण कते पढ़बै, अहाँ अनंत शास्त्र छै, तैं कम से कम भागवतो यदि लोक व्यक्ति अंत में श्रवण कऽ लै छै तऽ समस्त शास्त्र के पुण्य हुनका प्राप्त भऽ जाइ छै और हृदय में भगवान पहुँच जाइ छथिन, प्रकट भऽ जाइ छथिन। ई भागवत तेसर श्लोक में मंगलाचरण में निगम कल्प तरोड़ गलितम, वेद भगवान गाछ छथि, ओहि गाछक परिपक्व फल, पाकल फल के नाम छनि श्रीमद् भागवत महापुराण। सबसे उचगर डायर पर में नारायण के शाखा छै, नारायण ब्रह्मा जी के भागवत दिलखिन, ब्रह्मा जी देवर्षि नारद जी के भागवत दिलखिन, देवर्षि नारद जी व्यास भगवान के भागवत दिलखिन, व्यास भगवान श्री सुखदेव जी महाराज के भागवत दिलखिन, श्री सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के भागवत दिलखिन और सूत जी महाराज के भागवत दिलखिन, सूत जी महाराज शौनक इत्यादि 88,000 महात्मा के भागवत दिलखिन और वही के माध्यम से धराधाम पर भागवत ले और हम सब सब गोटे तो बैस के भागवत कथा सुन रहल छी। प्रेम से कहियो भक्त वत्सल भगवान की जय। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, जय जय राधा जय जय राधा जय जय राधा रमन हरि बोल रे, राधा रमन जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि राधा रमन हरि राधा रमन हरि बोल। सूत जी महाराज नैमिषारण्य तीर्थ में गद्दी पर विराजमान छथि व्यासपीठ पर और शौनक जी महाराज उनका सब प्रश्न केलखिन है। मंदा सुमंद मतयो मंद भाग्याह उपद्रुताः भूरिणि भूरि कर्माणि श्रोतव्यानि विभाग सह। हे सूत जी महाराज, अहाँ निष्पाप छी, अहाँ समस्त इतिहास पुराण धर्मशास्त्र के विधि पूर्वक अध्ययन केने छी, साक्षात व्यास भगवान के कृपा अहाँ पर में छनि, अहाँ के हृदय बड़ा पवित्र है, शुद्ध है, सरल है। हम सब जिज्ञासु छी, आर्त भाव से अहाँ के शरण में आयल छी। हम ई पूछत चाहै छी कलयुगी प्राणी के कल्याण केना हेतै? कियाकि कलयुग में व्यक्ति जन्मजात कोई हेतै, व्यक्ति कोई मने बुझलियै, आलसी हेतै, मंदाह, नीक काज के लेल आदेश करबै तऽ कहत कि ठीक से कह दै छी, करबे करबै, आ गलत काज के लेल चलू ने तुरंत विदा हेता। नीक काज के लेल कहबै तऽ जाय के लेल मुस्तैद नहीं है। तो मंदा सुमंद मतयो, ओकर बुद्धि सोहो मंद हेतै, बुद्धि सेहो मंद, भाग्य सेहो मंद, ओकरा महाराज नीक काज करे में मोन नहीं लगते। राम भजन में आलसी, भोजन में होशियार। आ यदि कतौ जवार के अनाउंस भऽ जाय, रसगुल्ला लालमोहन के भोज छै, जवार के हकार दै छी, ई जार तार हेतै ककरो? गाड़ी पर बैस के जेतै लोग, बुलेट पर, हैं, टेम्पू टेम्पू में बैस के जेतै सब जवार खाय के लेल। भले कतबो होइत रहतै से मतलब नहीं छै, लेकिन वह यदि केओ कहते चलू रामायण पाठ जेना भऽ रहल छै, एखन कते मंदिर पर मस्जियाम भऽ रहल छै, अहाँ रातिमे देखबै 12 बजे के बाद 10-11 बजे के बाद फक फक करैत रहै छै, केओ अबिते उठेबिते, ई स्थिति रहै छै। तऽ राम भजन में आलसी, भोजन में होशियार, तुलसी ऐसे जीव को बारंबार धिक्कार। पार्टी दऽ दियौ ककरो पिकनिक के, काल्हि खना पिकनिक हेतै बहुत ठाम, पार्टी छै, बस देख लियौ एकदम तमाम पहुंच गेल अहाँके, सब काजो करै लए मस्त है, लेकिन अहाँ कथा कीर्तन करा लिअ तऽ जे ठनलथि बस वएह बैसल छथि, बाकी सब फरार। के मतलब नहि छै महाराज, ई स्थिति छै। चौक पर ठार भऽ सकै लोग, दुकान पर ओहिसँ बेसी लोग ठार रहतै नहीं हेतै तऽ अनेरो 32 बेर तमाकुले ले चुना रहल है, दाग कनि एक झुम दाग, चाय पीनैयो छी तैयो लगे कप चाय बनावा, लेकिन कथा कीर्तन में जाकर नहीं सेवा कऽ सकै छी, नहीं बैस सकै छी। देखते रहल छी अहाँके पार्टी के कतेक लोग सब छथि, यदि अखन केओ मुखिया में ठार भऽ जाइत तऽ वोट तऽ इएह सब दऽ देथिन सबटा, हैं। महिला यदि केओ ठार भऽ जाय बीच में सबसे बेसी महिला के वोट पड़तै, पुरुष सबके देख लियौ सभा में केहन छनि स्थिति। प्रेम से कहियौ राधे राधे। ई सब गामक इएह समस्या छै। अहाँ तऽ लाइव टेलीकास्ट में देखैत हेबै, हमसब कथा में गुरुदेव भगवान के कृपा से जाइत रहै छी, और अखन ई अहाँ गाँव में जे कथा भऽ रहल है, ई हमरा सबके जीवन के 178 नंबर कथा भागवत भगवान के भऽ रहल छै। तऽ एहि कथा के माध्यम से या तऽ देखै छियै लोक सबठाम महिला सब 4 बजे भोर से खटनाइ चालू करै छथि, राति में सबसे अंत तक, तैयो सबसे बेसी धार्मिक स्थान पर महिले सबके देखबै उपस्थिति। तऽ कहलखिन एहन जीव के कल्याण केना हेतै से हमरा कहू। शास्त्र अनंत छै, शास्त्र के निचोड़ की छै से कहू, भगवान किया अवतार लै छथिन से हमरा कहू, और यदि अवतार लै छथिन तऽ कते अवतार लै छथिन से कहू। सुनै छी भगवान वसुदेव जी महाराज के घर में अवतार लेलखिन, देवक्याम वसुदेवस्य जातो यस्य चिकीर्षया, तऽ अवतार लऽ कऽ भगवान की की केलखिन से हमरा कहू, जीव के कल्याण केना हेतै से हमरा कहू, अनेक प्रश्न केलखिन। सूत जी महाराज के मन गदगद भऽ गेलनि, और सूत जी महाराज अपन गुरु सुखदेव जी महाराज जिनका से भागवत प्राप्त भेलनि तिनकर वंदना केलखिन। यह स्वानुभाव मखिल श्रुति सार मेक मध्यात्म दीप मति तृषताम तमोन्धम संसारिणाम करुणयाः पुराण गुह्यम तम व्यास सोनुमपयामि गुरुं मुनीनाम। गुरुं मुनीनाम जे समस्त गुरुं मुनीनाम, राम भजन में आलसी भोजन में होशियार, गुरुं मुनीनाम जे समस्त ऋषि मुनि महात्मा के गुरु छिया, ओहि सुखदेव जी महाराज के प्रणाम केलखिन। सुखदेव जी महाराज परिव्राजक बन के जंगल में रहे, अहम ब्रह्मास्मि, उनका निर्गुण ब्रह्म के उपासना में बेसी मोन लगैत रहे। निर्गुण सगुण की छी महाराज? कहलखिन निर्गुण सगुण में बेसी अंतर नहीं छी, अगुण ही सगुण ही नहीं कछु भेदा। अहाँके जल अछि बर्तन में, सगुण रूप देख रहल छी, ओकरा जल छी, और ओकरा अहाँ आगि पर चढ़ा दियौ तऽ भाप बनि कऽ उड़ि जेतै कि नहि उड़ि जेतै? लेकिन ओ जल की छै, नष्ट भऽ गेलै कि नहि? समय अयला पर फेर बरसि जेतै, ओ भाप जे आकाश में गेलै मेघ बनलै ओ बरसि जेतै। आब ओकरे आकृति अहाँके देखबाक अइ तऽ ओकरा अहाँ फ्रिज में राखि दियौ तऽ बर्फ बनि जेतै महाराज। -डिग्री टेम्परेचर पर दियौ तो बर्फ बनि जेतै, और हाई टेम्परेचर पर दियौ तो भाप बनि जेतै, सम में राखि दियौ तऽ पानि तऽ छैहे महाराज। यह निर्गुण और यह सगुण छी महाराज। तऽ जल तऽ सर्वत्र छै, भगवान सर्वत्र छथिन। ज्ञानी कहै छथिन भगवान सब ठाम छै, ध्यान करियौ। तऽ केना ध्यान करियौ महाराज? जाबे स्वरूप नहि देखबै ताबे ध्यान कयल हैत हमरा? ताहि दुआरे माटिक मूर्ति बनाबै छथिन कुम्हार, आ दुर्गा पूजा में जखन भगवती के देखै छियनि तऽ दीप जरबे में बड मोन लगैया। आन दिन तऽ ठीके छै तऽ ये देलियै, कियाकि सामने में स्वरूप तऽ नहि छै महाराज। आब एक खुट्टा में कहते केओ भगवान के, भगवान छथिन एहिमे, लेकिन प्रहलाद जी वाला भाव नहीं ने, खुट्टा में भगवान के देख के प्रणाम करबै ने। या यदि मूर्ति बन जेतै सामने में तो सब देख के प्रणाम करबै। तो यह छै निर्गुण और यह छै सगुण। आकाश निर्गुण रूप में छै और वह जखन सगुण रूप बन के मोर मुकुट धारण कऽ के भगवान आबै छथिन या बंशीधारी धनुषधारी भगवान आबै छथि, तखन महाराज देखे में नीक लगै छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कनी एक बेर जोर से कहियो, कनी एक बेर और प्रेम से। तो भगवान का अवतार किया होइ छै, तो भगवान के यह अवतार के प्रयोजन छै। तो सुखदेव जी महाराज प्रकट केलखिन समाज के लेल। सुखदेव जी महाराज के जखन पिता व्यास जी कथा सुनेलखिन तो कथा रूपी दीप के जरा के अंधकार में भटकैत जीव के भगवान सही रास्ता देखेलखिन। तैं एहन सुखदेव जी महाराज के प्रणाम, नर नारायण के प्रणाम, भगवती सरस्वती के प्रणाम, व्यास भगवान के प्रणाम कऽ के कथा प्रारंभ कर रहल छथि सूत जी महाराज। तो पहिलुक प्रश्न छै जे जीव के कल्याण केना हेतै, एकटा बच्चा के कल्याण केना हेतै से हमरा कहू। कोन बच्चा बिलटि जाइ छै? जे बच्चा पर में माता पिता के हाथ नहीं छै, या जे बच्चा माता पिता के अंडर में नहीं है से गड़बड़ा जाइ छै। तो हमर सबके कल्याण कखन है? तो जखन हम सब जिनका रोज कहै छनि त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, भगवान के जे प्रार्थना करै छनि रोज, ई खाली फकड़ा पढ़ि दै छै तैसँ नहि हैत, हृदय से कहऽ पड़त जे अहीं हमर माता पिता छी, अहीं हमर स्वामी, अहीं हमर सखा छी। तो भगवान के जाबे भजन जीव नहीं करते, सत्संग जाबे नहीं करते, भक्तक संग जाबे नहीं करते, ताबे कल्याण होय वाला। काकभुसुंडी जी महाराज कहै छथिन गरुड़ जी महाराज के, निज अनुभव अब सुनहु खगेसा, निज अनुभव अब सुनहु खगेसा, बिनु हरि भजन न मिटहि कलेसा, बिनु हरि भजन न मिटहि कलेसा, बिनु हरि भजन न मिटहि कलेसा, बिनु हरि भजन न मिटहि कलेसा। काकभुसुंडी जी महाराज कहै छथिन गरुड़ जी से, निज अनुभव हमर अनुभव सुनू, अब सुनहु खगेसा, बिनु हरि भजन न मिटहि कलेसा। बिना भगवान के भजन केने जीव के कल्याण असंभव छै। अहाँके जीवन में अशांति आबि जायत। अहाँ देख लियौ, अहाँके लगैत है जे ओ भगवान के भजन नहि करै छथिन तैयो हुनका धन संपत्ति छनि, ओ पूर्व जन्म के हुनकर कैल कर्म छियनि। लेकिन भजन नहीं करे वाला के जीवन में अशांति रहे छै महाराज, नाना प्रकार के झंझट रहे छै। वहां के देखे में लागि रहल है बाहर से ब्यूटी पार्लर साहब के लिए चकमक बन के बगजुगनी सब लगा के, लेकिन कनी रात में जाके देखियो तो बाटी में लग गोटी सब खाइत भेटत। कनी जाके देखियो और एतऽ करुए तल पर में काज चलि रहल छै, लेकिन एकदम चकाचक छै, फिट छै। अहाँके देखे में लागि रहल है जिम जाके बॉडी बना लेलकै बड़ा सुंदर, लेकिन भीतर से मजबूत नहीं छै महाराज। ओ पर्दे पर में हीरो बड़ सुंदर लगे छै, देलकै 10 मुक्का, लेकिन यदि ओ समाज में काज हेतै तऽ आइ तक देखलियै ककरो जो हीरो सबके बजाय, आ बजाओ हीरो सबके, आ मिनट में समस्या समाधान भऽ जेतै? नहीं। कर्म वीर और पर्दा वीर में बड़ अंतर होइ छै। ओ सब पर्दा के वीर छियै महाराज, काल्पनिक छियै। रील और रियल में अंतर होइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ताहि दुआरे जे नेचुरल जे छै ने, आइ काल्हि लोग नेचुरल पर आबि रहल है। पहिले लोग फेयर लवली लगा लगा के खूब अपन मुँह कान के हाँ प्रचार दैत रहै छी, 15 दिन लगाओ गोरा तन पाओ। हमर बिंदु एक बेर की केलक तऽ किनलक। बिंदु जी झुनझुनिया बजबै वाला दुनू। हम कहली बिंदु अहाँ किया किनली फेयर लवली? हम कहली अहाँ किया किनलियै यौ? गुरुजी देखलियै प्रचार दै छलै 15 दिन लगाओ गोरा तन पाओ, हम जाइ छी महींस के लगेबै पहिले। और यदि महींस गोर भऽ गेलै तखन हमहूँ लगा। प्रेम से कहियो राधे राधे। तैं आब लोक सब फेर पुरान पद्धति, बेसन लगाओ, दूध लगाओ, हल्दी लगाओ, छाली लगाओ। आब धीरे धीरे लोग वापस अपन परंपरा पर आबि रहल छै। एते दिन हमसब अंग्रेजिया परंपरा पर चलि गेल रही। आब धीरे धीरे लोग के पता चलि रहल छै जे गर्मे पानि से फायदा छौ, ठंडा फ्रिज वाला पानि से फायदा नहीं। सब धीरे धीरे वापस आबि रहल छै महाराज। ई कोरोना महारानी एलखिन तऽ धीरे धीरे लोक सबके ज्ञान भेलै। तऽ कहलखिन महाराज जीव के कल्याण तखने हेतनि जखन जीव भगवान के शरणागत ग्रहण करतथि। शरणागति के भगवान रक्षा करै छथिन। शरणागत वत्सल छिया भगवान। आबहु शरण तजहु नहीं ताहू, कोटि विप्र वध लागहि जाहू। गीता में कहै छथिन भगवान अर्जुन से, अनन्यांस चिंतयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्। जे हमरा शरण में आबि जाइए अनन्य भाव से, हे नाथ अब अहीं हमर आसरा छी, अब अहाँके हम शरण में आबि गेलहुँ। तो भगवान कहै छथिन ओकरा हृदय से लगा लै छी हम। विभीषण जी महाराज जखन एलखिन तऽ कियो कहलकनि भगवान के जकरा अपना पार्टी में लिया। सुग्रीव कहै छथिन भेद हमार लेन सठावा। भगवान कहलखिन यदि भेदे ले लेला तऽ कहियो न रावण के आबि जाय ले आ खूब बढ़िया जकाँ भजिया ले ले, हमरा तकर चिंता नहीं है। ई जे हमर लक्ष्मण छथि, जगमहु सखा निशाचर जेते लक्ष्मण हणहि निमिष महते ते। एक क्षण में संसार के समस्त राक्षस के संहार कऽ सकै छथि, लेकिन हमर प्रतिज्ञा है शरण में आयल जीव के हम ठुकरा नहीं सकै छी। अगर रावणो आबि जैतथि तऽ हुनको हृदय से लगा लैतियनि। भगवान कहै छथिन रावण कते पैघ पाप केने छथि तऽ जानकी जी के हरण कऽ लेलखिन। लेकिन भगवान भगवान ककरो में अवगुण देखते नहीं छथिन, कियाकि भगवान लग में अवगुण छैने नहीं। बच्चा कतबो अपराध कऽ लो कि मैं ओकरा भगा देते अपना घर से, हाँ तमसा सके कनी, लेकिन फिर राति में ताकै छै खेनाइ खाय काल में हमर बच्चा कतऽ गेल, कियाकि जाबे ओकरा खुएते नहीं ताबे माँ सुधते नहीं। इएह तऽ स्नेह प्रेम छियै। डांटै छै तऽ बच्चा के लगै छै जे हमर दुश्मन छी, लेकिन प्रेम से वएह तऽ खुएबतो है हमरा अहाँके। ताहि दुआरे भगवान कृपालु छथि, दयालु छथि, हुनकर भक्ति बिना कल्याण नहीं भऽ सकैए। तो भगवान के अवतार किया होइ छै? तो भगवान भगत के लेल अवतार धारण करै छै। जखन धर्म कहानी अधर्म के वृद्धि होइ छै तखन भगवान के आगमन होइ छै। कते बेर आबै छथि भगवान? कहलखिन अंत नहीं छनि, कतेक अवतार भेलनि भगवान के अखन तक ओकरा गिनती नहीं कयल जा सकैए। एतन्नानावताराणाम निधानम बीजमव्ययम। गिनती नहीं। आकाश में तरेगन के गानल है नहीं न गानल है, लेकिन तैयो 10टा 20टा 25टा तऽ गनि सकै छी ने। टोटल के नहीं गानल है, लेकिन अपना मुंह पर ऊपर में जे रह तकरा तऽ गनि सकै छी ने। तऽ कहलखिन ठीक तहिना एहि भागवत में 24 अवतार के वर्णन देलखिन भगवान, लेकिन हुनका अनंत अवतार छै। अहूँ अवतारे छियनि, हमहूँ अवतारे छियनि, सबके हृदय में भगवान छथिन। भगवान नहीं रहथिन तऽ हम बैस नहीं सकै छी, सुनि नहीं सकै छी, देख नहीं सकै छी। भगवाने सबटा करै छथिन महाराज। तो भगवान को 24 अवतार का वर्णन एतऽ देलखिन संक्षिप्त रूप में। एते चांस कला पुंसः कृष्णस्तु भगवान स्वयं। लेकिन राम और कृष्ण जे छथि ओ 24 अवतार के अवतारी छिया, हुनके माध्यम से सब एहि जगत में प्रकट होइ छथि। तैं राम कृष्ण के सर्वोपरि मानल गेलै। देवी भागवत के नवम स्कंद में पढ़ियो जखन जन्मेजय जी महाराज प्रश्न केलखिन जे परिपूर्णतम परमात्मा के छिया, तो द्विभुजम मुरली हस्तम। व्यास भगवान कहै छथिन ओ दू भुजाधारी छथि, मुरली हाथ में धारण करै छथि, मोर पंख धारण करै छथि, और उनके आह्लादनी शक्ति जे छथिन ओ राधा रानी छथिन। देवी भागवत के नवम स्कंद में वर्णन छै। तो कृष्ण मने की होइ छै? तो कहलखिन कृष्ण मने कर्षयति इति कृष्ण, जो सबको अपनी ओर खींच ले उसे कृष्ण कहते हैं। कृष्ण मने भक्ति और बड़ाणो, बड़ाणो मने दान करने वाला, जे भक्ति दै छथिन उनके नाम कृष्ण छियै। तो भगवान राम कृष्ण एके छिया, उनके पराशक्ति छथिन जानकी जी, और वह जानकी जी राधा रानी बन के प्रकट होइ छथि धराधाम पर। वह महालक्ष्मी छियै, वह दुर्गा जी छियै, वह सरस्वती जी छियै, वह गायत्री जी छियै। एहि संसार के समस्त शक्ति वह छियै, और शक्तिमान जतेक छथि से भगवान छिया। एहि तरह महाराज और समस्त शास्त्रक निचोड़ की छियै से कहू। तो कहलखिन सर्व वेद इतिहासानाम सारम सारम समुद्रतम सौतु संस्रावयामास महाराजम परीक्षितम। समस्त वेद समस्त उपनिषद तकर निचोड़ छथिन श्रीमद् भागवत महापुराण। ये राजा परीक्षित सुनलथि व्यास भगवान के पुत्र सुखदेव जी महाराज से। तो कहलखिन सरकारी भागवत कहिया प्रकट भेलखिन से हमरा कहू। तो कहलखिन द्वापर के अंत में, द्वापरे समनुप्राप्ते तृतीय युग पर्य, द्वापर के अंत में महर्षि पराशर जी के पुत्र भेलखिन व्यास भगवान, सत्यवती के कोख से प्रकट भेलखिन। महाभारत में हिनकर वर्णन अबै छै। मल्लाह के घर में जे पोषित छलखिन ओ परिसर नाम के बसु के बेटी जे माछक पेट से जिनकर जन्म भेलनि हुनकर नाम राखल गेलनि सत्यवती। देवी भागवत में हुनका मत्स्यगंधा कहल गेलनि। पराशर जी महाराज के संपर्क से हुनका संतान भेलनि, ओ संतान के नाम राखल गेलनि कृष्ण द्वैपायन वेदव्यास। या सत्यवती के पुनः आगू जाके शांतनु से विवाह भेलनि, जिनका कोख से चित्रांगद विचित्र वीर जन्म लेलखिन, और विचित्र वीर के संतान नहीं भेलनि। तो महर्षि व्यास जी एलखिन, अंबिका अंबालिका के धृतराष्ट्र पांडु सनक बेटा दिलखिन, और दासी के कोख से विदुर जी महाराज के जन्म भेलनि, जतऽ से कौरव और पांडव वंश के प्रादुर्भाव होइ छै। जे धृतराष्ट्र के दुर्योधन इत्यादि 100 पुत्र भेलनि, एकटा बेटी सेहो छथिन, 101 पुत्र भेलखिन। और पांडु जी महाराज के 5 गो संतान, 2टा पत्नी छथिन, कुंती और माद्री। कुंती के 3टा बेटा और माद्री के 2टा भेलखिन। एहि माध्यम से वह वंश में राजा परीक्षित। तो व्यास भगवान जखन प्रकट भेलै तो वेद बड़ा व्यापक रहे, तो ओ एक वेद के 4 भाग कऽ देलखिन। वेद में कम चतुर्विधम, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद। फिर वे वेद के 6 भाग कऽ देलखिन, शिक्षा, कल्प, निरुक्त, छंद, व्याकरण, ज्योतिष। फिर उपनिषद बना देलखिन बहुत रास। फिर 17टा पुराण के निर्माण कलथि, महाभारत के प्रकट कलथि। देवी भागवत में कहै छथिन पुराण कएटा छै? 18टा। मद्वयम, म अक्षर से 2टा पुराण, ध्यान दऽ के सुनियो। म से मत्स्य पुराण, म से मार्कंडेय पुराण। भद्वयम, भ से भागवत पुराण, भ से भविष्य पुराण। ब्रत्रयम, ब्रह्म पुराण, ब्रह्मांड पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण। व चतुष्टयम, वायु पुराण, वामन पुराण, वाराह पुराण, विष्णु पुराण। अनापलिंग कुस्कानी, अस अग्नि पुराण, नास नारद पुराण, पस पद्म पुराण। अनापलिंग ली से लिंग पुराण, गौ से गरुड़ पुराण, कुश कुर्म पुराण और स्क स्कंद पुराण। एतेक रास पुराण छथिन। तो 17टा पुराण और महाभारत प्रकट कऽ देलखिन। तैयो व्यास जी महाराज के संतोष नहीं भेलै, लगे कतौ ने कतौ किछु कमी छै, जे हम चाहि रहल छी तना समाज भऽ नहीं रहल छै। तो देवर्षि नारद बाबा द्वार पर आबि गेलखिन। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, लक्ष्मी ब्रह्मर्षि नारद बाबा के आगमन भेलनि। व्यास जी पूछे छथिन जे हमर मन में अशांति है किया से, हमरा में की कमी है? हमरा सबके यह नहीं बुझल है हमरा में की कमी है। हमरा सबके कमी है तैयो लगे सबटा अछि। जिनका सब चीज भगवान दिलखिन तिनका लगे छनि हमरा कमी है। तो अशांति अगर जीवन में है तो मतलब कतौ न कतौ तो समस्या छै। तो अपना से पैघ व्यक्ति के जाके पूछियो हमरा में की कमी है। लेकिन आब तो अपना से पैघ लोग के देख के लोग भागि जाइ छै। बुजुर्ग के बुझै छै लोग जे दुश्मन छी हमर। घर के बुजुर्ग के व्यक्ति पूछे नहीं जाइ छै। वार्ताम पृच्छति कोपि न गेहे। तते ज्ञान लोग के व्हाट्सएप मैसेंजर से भेट गेलै ना अहाँके, लोग की बुजुर्ग के जतन पूछे के जाइ। अहाँके ज्ञान भेट सकैए लेकिन अहाँके अनुभव नहीं भेट सकैए, अहाँके विवेक नहीं भेट सकैए यदि अपना से पैघ व्यक्ति लग में जाकर नहीं बैसब। तो जीवन में निश्चय करू जे अपना से पैघ व्यक्ति का आदर करियो। सताम प्रसंगाम मम वीर्य संविदो। अपना से पैघ व्यक्ति लग में जाकर बैसियो और हुनका से प्रार्थना करियो हमरा ज्ञान दिय। अहाँके बहुत चीज जीवन के अनुभव बतेता। हे नारद जी हमरा में की कमी है से कहू। स्नातस्य में न्यून बलम विचक्ष्व। नारद बाबा कहलखिन सबसे पैघ अवगुण है जे भगवान अहाँके पठेलथि एकटा रास्ता बनबै के लेल। कएटा रास्ता? एकटा पोथी बनबिती अहाँ, लेकिन अहाँ ततेक रास पोथी बना देलियै जे दुनिया के लोक वएह में मोन ओझरा गेलै। अहाँ किताब किनै लए जाउ, किताब चालीसा वाला सर्व चालीसा संग्रह अबै छै। पहले हम सब जमाना में दुर्गा मंदिर पर जाए जाकि चालीसा किताब कीन के दै छलखिन हँ बाबूजी, तो अब की पढ़िए, हनुमान चालीसा पढ़ू कि दुर्गा चालीसा पढ़ू? बगले में शिव चालीसा सो टुकुर टुकुर ताकि रहल छथि, ई नहीं तो पढ़ि ली। एम्हर सूर्य चालीसा, एम्हर गणेश चालीसा, एम्हर डिहबार बाबा सेहो, एम्हर रकतमाला सेहो, ई रंग बिरंग के देवता सब मुँह बेने। अब एकला में माइंड ओझरा जाइ छै। और यदि एकेटा पुस्तक हाथ में आबो जे अहाँके हनुमान चालीसा 10 दिन 9 दिन एकर तो सिद्धि प्राप्त हेतै कि नहीं लोक? चलू एहि पर सिद्धि भेल तऽ आब दोसर पर चलू। एके संगे 56 भोग आगू में दऽ दै छै, नहि तऽ लोक के देखबै दिमाग हॉल भऽ जाइ छै की खाए। सामने अगर नूने तेल रोटी भेटल तऽ लोक मोन से खा लेलक, भात दालि आलू चटनी भेटलै तऽ मोन से खा लेलक। देखबै बरियाती में मोन हॉल भऽ जाइ छै की खाए की नहीं खाए, सामने में तऽ बड्ड चीज छै, खायले नहि होइत रहै छै। समस्या जे अहाँके खुएता, आब अहाँ भिंडी खा लेलियै तऽ भिंडी वाला दौड़ के आबि जायत भिंडी दै के लिए। अरे महाराज एकटा खेलियै तऽ दोसरो नहि खेबै कि भिंडिये खाइत रहबै? जे सदतै वएह लोक दै लए आबि जायत, तखन व्यक्ति के मोन हॉल भऽ जाइ छै। तो व्यास भगवान बहुत शास्त्र के निर्माण कऽ देलखिन। समाजक लोक की करत, कनि ओहो पहिर लेलक, कनि ओहो पहिर लेलक, कनि ओहो पहिर लेलक। आब ओकर मति भ्रमित भऽ जाइ छै। गुरु के शरण में जाके तऽ पढ़े नहीं छै, अपने मुने देख लेलक, अपने मुने पढ़ि लेलक। तऽ अपने मुने देखला पढ़ला से ओकरा वास्तविक ओकर तत्व के ज्ञान प्राप्त नहीं होइ छै महाराज। कियाकि शास्त्र बड़ा गूढ़ छै, लिखल किछु छै, अर्थ किछु और निकलतै। अखन हमसब महाभारत पढ़ि रहल छी और महाभारत में शुरू में सूत जी महाराज कहै छथिन सौनक जी से 1 लाख श्लोक तो छै, लेकिन एहिमे का वास्तविक अर्थ अनुसंधान सहित 3000 श्लोक हम बुझै छियै, एक बाद हम नहीं बुझै छियै, हम अर्थ कहि देबाक। आब अहाँ सोचियौ जखन सूत जी महाराज कहै छथिन हमरा ज्ञान बढ़िया जकाँ नहीं है, तो हम सब तो कतौ छियै ने भाई। हम सब कनिए पढ़ि लेब तो कहबै हमरा सामने में कोई टिक सकता है का? हमारे सामने कौन ठहर सकता है? अनंत शास्त्रम बहुलाश्च विद्याल्पस्य कालः बहुविघ्नता च। शास्त्र अनंत छथिन, समुद्र के समान छथिन। और अहाँ यदि डायरेक्ट समुद्र के पानि पीबै लए जेबै तऽ अहाँ केहन लागत? नुनगर। समुद्रक पानि डायरेक्ट पीबै तऽ केहन लागत? नुनगर लागत। वएह समुद्रक पानि के प्यूरिफाई कऽ के बढ़िया जकाँ मशीन में दऽ के ओकरा पवित्र बना के यदि जल अहाँके केओ दऽ दिया तऽ मिठगर लागत। तो गुरु की करै छथिन? शास्त्र में लिखल बात के प्यूरिफाई कऽ के चेला के दै छथिन। डायरेक्ट चेला कहीं पढ़लकै तऽ दिमाग के बत्तिये गुल भऽ जेतै महाराज। क्योंकि शास्त्र बड़ा विकट है, तो डायरेक्ट नहीं जाए पढ़े ले, पहले गुरु लग में जाए और गुरु से शिक्षा प्राप्त करिए और तैके बाद व्यक्ति के पढ़बाक चाही। प्रेम से कहियो राधे राधे। और डायरेक्ट किताब पढ़ला से लोग विद्वान होते, तो लाइब्रेरियन जे किताब बेचे वाला, पुस्तकालय वाला सबसे पैघ विद्वान वएह होते, कियाकि सबटा किताब तो ओकरे लग में छै। लेकिन तै से तऽ नहि हेतै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे हे व्यास भगवान, अहाँ भागवत शास्त्र के प्रकटने के लिए जे सबसे सरल छै, सबसे सुंदर छै और 18 पुराण के राजा छिया, भागवत शास्त्र के प्रकट करू। ओहि के लेल भागवत के महिमा सुनेलखिन। नारद जी पिछला जन्म में हुनका श्राप लागि गेल रहनि ब्रह्मा जी के और वो दासी पुत्र बनि के जन्म लेलखिन। जे गाम में जन्म भेलनि ओहि गाम में एलखिन महात्मा सब कथा सुनाबै लए। और हिनकर माँ सेहो जाइ छलखिन काज करे के लेल, खबासिन के काज करै छलखिन, बर्तन बासन माजे के। तो नारद जी के सेहो लऽ जाके बैसा दै छलखिन कथा में, जे बच्चा के कतऽ कतऽ लऽ जेबै हम तऽ बर्तन मजबै, ई बैस के कथा सुनते। नारद जी खूब प्रेम से सुनऽ लगले। अहम पुरातीत भवे भवम मुने दास्यास्तु कस्याशन वेदवादिनाम। वो यज्ञ चलैत रहले बहुत दिन तक। बच्चा बड़ा शांत चित्त भऽ के नारद जी जखन सुनऽ लगलखिन तऽ हृदय के सबटा पाप नष्ट भऽ गेलै। कथा जखन कान के माध्यम से हृदय में जाइ छै ने, तऽ हृदय में बैसल सबटा पाप जरि के राख भऽ जाइ छै। कियाकि भगवान के कथा पहुंच गेलै ने, भगवान के नाम जतऽ पहुंच गेलै ओतऽ पाप नहीं ठहर सके। और जखने हृदय में भक्ति प्रकट भेलखिन तो भक्ति के लक्षण की छियै, केना बुझबै जे हमरा हृदय में भक्ति आबि गेलै, केना बुझबै भगवान हमरा हृदय में आबि गेलै, ओकर उपमा देलखिन, उदाहरण देलखिन। मम गुण गावत पुलक शरीरा, मम गुण गावत पुलक शरीरा, गद गद गिरा नयन बहनीरा, गद गद गिरा नयन बहनीरा। भक्ति आबि गेलै तऽ केना बुझबै? अच्छा केना बुझि जाइ छी जे प्रेशर कुकर में जे चाउर छै सिद्ध भऽ गेलै, 2 सीटी मारि देलकै तऽ पता चलि गेल भात सिद्ध भऽ गेलै, सएह ने छै, संकेत छै। तऽ जखन आँखि से अपने मुने नोर बहऽ लागे भगवान के कथा सुने काल में, भगवान के दर्शन करे देरी, भगवान के कीर्तन करे देरी, अनायास शरीर के रोइयां ठार भऽ जाए, पुलकित भऽ जाए, देह रोमांच आबि जाए, मन प्रसन्न भऽ जाए, आँखि से अपने आप नोर बहि, अब भिक्स लगबे के नहि काज छै, अपने मुने नोर बहि जाए। भगवान के देखलियनि अचानक कंठ अवरुद्ध भऽ गेल, गदगद भऽ गेल, तो बुझियौ भक्ति महारानी हृदय में आबि गेलै, भगवान हृदय में आबि गेलै। भगवान कहै छथिन लक्ष्मण जी से, मम गुण गावत पुलक शरीरा, गद गद गिरा नयन बहनीरा, नयन नीर रोमावली ठाढ़ी, बहुलाल सा कथा पर बाढ़ी। यदि कथा सुन के मन नहीं भरे, अरे अखने क्या बंद कर दिलखिन कथा, अखन और होइत रहते, क्या एते जल्दी बंद भ गेलै, तो बुझियौ भगवान हृदय में बैसल छै, भक्ति महारानी हृदय में छै। ताहि दुआरे अखने तऽ आयल छलियै, एते जल्दी क्या पट बंद भ गेलै महाराज, अखने तऽ एलियै, एतेक जल्दी केना समय बीत गेलै, हम केना वापस गाम जेबै, हम एतेक दिन से तीर्थ में रही। लोग दिन गणित रहे छै, कहिया हेतै बीततै, जायब गाम पर, 1 महीना से सिमरिया में बैसल छै। तो कहलखिन एकर मतलब हृदय में भक्ति नहीं आयल। कथा सुनि के यदि अहाँके मन भ्रमित है और अहाँ कहै छै कखन बंद होइतै, कखन बंद होइतै, तऽ मतलब कथा के रस के चस्का नहीं लागल, प्रेम भक्ति हृदय में नहीं आयल। कियाकि एहिमे तऽ व्यक्ति के एतेक भाव विभोर भऽ जेबाक चाही जे नहि दिन के पता चले नहि राति के पता चले, ओकर नाम भक्ति छै। नारद जी प्रेम से सुनऽ लगलथि तो संत भगवान सब कृपा केलखिन, देखलखिन अरे बच्चा बड़ा सज्जन भऽ के कथा सुनि रहल छै, तो बजेलखिन कनि मराउ तऽ लगमे। नारद जी गेलथि, प्रणाम बाबा। ओहि समय में भोजन करैत रहथिन, तो भोजन करे काल में जे पात पर में जे अन्न रहे, नारद जी कहै छथिन बड़ा प्रेम से हमरा हाथ में देलथि, उचिष्ट लेपान अनुमोदितो दुषे सकृत्स्म भुंजे तदपास्त किल विषः शास्त्र कहै छथिन उचिष्ट ककरो नहीं देबाक चाही। उचिष्टम कस्यचित् न दातव्यम, ऐठ नहीं दिए ककरो अने ऐठ खाए। लेकिन संत महात्मा माता पिता स्वामी श्रेष्ठ व्यक्ति के उचिष्ट खाए ले लोग जाय छथि, किया तो ओहने संस्कार हमरो भ जाए, ताहि दुआरे तैं लोग जाय छथिन यौ कनि हमरो प्रसाद दिअ। जाके नारद जी खेलखिन, हृदय के पाप नष्ट भ गेलनि, अब ततेक प्रेम भक्ति प्रकट भ गेलनि, पैर पकड़ि लेलखिन, अब हम केना रहबै, अब केना जीबै हम। तो गुरुजी मंत्र देलखिन, मंत्र दीक्षा प्राप्त कऽ के भजन करऽ लगला। गुरुजी सब चलि गेलखिन। नारद जी के माँ के मन में शंका पैसि गेलनि, कहीं हमरो बच्चा ने बाबाजी भऽ जाए। दुनिया में सबसे बेसी डर यह बात के होइ छै जे बच्चा सब बाबाजी नहि भऽ जाए, भले आतंकवादी हुए चलि जेतै, धिया पुता बाबाजी भऽ जेतौ तऽ के रखतौ, बड़ा कष्ट होइ छै। नारद जी के माँ कनैत रहथिन, हम की करब, किया गेलहुँ महात्मा सबके सेवा करै लए, बच्चा के बाबाजी बना। अगल बगल वाली सब कहलखिन कोनो बात नहीं, ब्याह करा दियौ, सब बबजगिरी हटि जेतै, ब्याह करे देरी सब खत्म। नारद जी के माँ विवाह करे के तरह तैयारी करऽ लगलै। नारद जी सुनलखिन तो भगवान के जाके पैर पकड़ के, सरकार यदि अहाँ शरण में लो तो उद्धार करू हमर, हमरा माया में नहीं फंसो। अब भगवान किनकर सुनथिन बेसी बात से हमरा कहू, भगत के बेसी सुनै छथिन न भगवान, भगत के बस में है। अगिला दिन गेलखिन दूध दुहे के लेल, गाय के वएह काल में सांप पर पैर पड़ि गेलै, नारद जी के माँ के काटि लेलकनि। राम नाम सत्य है। नारद जी क्रिया कर्म केलथि, दाह संस्कार श्राद्ध केलथि, विदा भगला घर के छोड़ के। जे रास्ता से महात्मा सब आयल रहथिन वएह रास्ता पर गेलखिन। जंगल पहुंचला, महात्मा सब तऽ नहि भेटलखिन, एकटा पिपरा गाछ के नीचा में बैस के भजन करऽ लगला प्रेम से। सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता राम गाइए, सीता राम गाइए, राधे श्याम गाइए, राधे श्याम गाइए, सीता राम राधे श्याम सीता राम गाइए, सीता राम राधे श्याम सीता राम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम। हाथ ऊपर करके प्रेम सारी बोल। कलयुग केवल नाम आधारा, कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरहि पारा, सुमिर सुमिर नर उतरहि पारा, कलयुग जोग न यज्ञ न ज्ञाना, कलयुग जोग न यज्ञ न ज्ञाना, एक आधार राम गुण गाना, एक आधार राम गुण गाना, सुबह शाम राम जी का नाम गाइए, सुबह शाम राम जी का नाम गाइए, आठों जाम गाइए, आठों जाम गाइए, सुबह शाम गाइए, सुबह शाम गाइए, सीता राम गाइए, सीता राम गाइए, या राधे श्याम गाइए, राधे श्याम गाइए, सीता राम राधे श्याम सीता राम गाइए, सीता राम राधे श्याम सीता राम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए। नारद जी बड़ा प्रेम भाव से भजन करऽ लगला। भजन करैत करैत एकाग्र भऽ गेलखिन जे हृदय में भगवान के प्रकट हेबऽ पड़लनि। अब चाहै छथिन भगवान के पकड़ि लिअ, तो भगवान तो चाहै छथिन हम छोड़ाबी पिंड, ककरो चाहथिन जे हम ककरो बस में भऽ जाए। भगवान भागि गेलखिन, ओ तऽ नटखट छथिन। नारद जी व्याकुल भऽ गेलखिन, सरकार एतेक कठोर नहि बनू। और यदि अहाँके जबाके रहै तऽ हमरा हृदयमे किया एलहुँ अहाँ? आकाशवाणी भेलै, अविपक्कषायानाम दुर्दर्शो हम कुयोगिनाम। हे नारद जी, अहाँके भजन एखन पूरा नहि भेल, जखन भजन पूरा भऽ जायत तऽ हमर शाश्वत दर्शन हैत। भजन पूर्ण भेलनि, सृष्टि समाप्त भेलै, नारद जी को देह छूटि गेलनि और ब्रह्मा जी जखन पुनः सृष्टि करऽ लगलखिन तो ब्रह्मा जी के पुत्र नारद जी के रूप में जन्म भेलनि। भागवत सुनै के कारण एकटा चारिम वर्ण में जन्म लै वाला, चतुर्थ वर्ण में जन्म लै वाला बच्चा, दासी के बेटा बच्चा, से भागवत भगवान के कृपा से, संत गुरु के कृपा से की पद प्राप्त भेलनि? देवर्षि नारद जी के पद प्राप्त भेलनि। आइ काल्हि नया हल्ला चलले हैं चारू दिस, मनु मनु जी महाराज के मनुस्मृति के जरायल जा रहल छै। मनुस्मृति की कयल जा रहल छै? जरायल जा रहल छै। ब्राह्मण सबके मनुवादी कहि के आरोप लगायल जा रहल छै समाज में, किछु वर्ग तबका के नेता के चक्कर में पड़ि के लोक सब। लेकिन अहाँके हम पूछै छी जे अहाँके लेल संविधान, यदि संविधान बनायल गेलै तो संविधान श्रेष्ठ की मनु जी महाराज के मनुस्मृति श्रेष्ठ? संविधान में अहाँके जे जाति बना देलक, यदि अहाँ अति पिछड़ा छी तऽ अति पिछड़ा से अहाँ श्रेष्ठ नहि भऽ सकै छी। यदि अहाँ दलित कैटेगरी में छी तऽ अहाँ दलित कैटेगरी से ऊपर नहि बढ़ि सकै छी। यदि अहाँ शूद्र छी तऽ शूद्रे छी, अहाँ अनुसूचित जाति में छी तऽ अनुसूचित जातिये में अहाँके रहय पड़त। लेकिन मनु जी महाराज घोषणा करै छथिन, जन्म ना जायते शूद्र संस्कारात् द्विज उच्चते। अहाँके जन्म भेल शूद्र वंश में, लेकिन यदि अहाँके कर्म नीक रहत तऽ अहाँके पैघ बनि सकै छी। अहाँ ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य इत्यादि जन्म जन्मांतर में प्राप्त कऽ सकै छी। तऽ मनुस्मृति श्रेष्ठ की संविधान श्रेष्ठ, से हमरा कहू। और आइ अखन भारतवर्ष में किछु कैटेगरी के लोक सब मनुस्मृति के जरा रहल छथि, मनु जी महाराज के नाम के बदनाम कऽ रहल छथिन। किया? कियाकि लोक के ज्ञानक अभाव छै। नेता अहाँके जे जाति बना देलक, ओ जाति से ऊपर नहि जा सकै छी अहाँ। लेकिन भगवान अहाँके कहि रहल छथि घोषणा कऽ के, यदि अहाँके संस्कार नीक रहत तऽ अहाँके समाज अपना हृदय से लगा लेत। मीराबाई के हृदय से लगायल गेलै, शबरी बाई के, शबरी माता के चर्चा कयल गेलै, निषाद राज के चर्चा कयल गेलै, केवट के चर्चा कयल गेलै। तऽ भारत के कोन शास्त्र में छोट जाति अथवा पैघ जाति कऽ के संविधान में बांटल गेलै से हमरा कहू? सबके आदर कयल गेलै, सबके सम्मान कयल गेलै। ताहि दुआरे सत्संग व्यक्ति करबाक चाही। शूद्र वंश में जन्म ले वाला नारद जी के भागवत भगवान के कृपा और संत के कृपा से देवर्षि नारद जी के पद प्राप्त भेलै। तो भारतवर्ष के जे ब्राह्मण छै तो कखनो जातिवाद में लोक के नहीं बांटै छथिन महाराज। ये अहाँ के राजनीति के कारण नहीं कहि रहल छी। यदि ब्राह्मण के केवल अपना से मतलब रहिते तो ब्राह्मण पूजा पाठ के लिस्ट में कुम्हार के एहिठमा से घैल आने के लेल नहीं लिखथिन जे कुम्हारक एहिठमा से घैल आनब, माली के एहिठमा से फूल आनब, हलवाई के एहिठमा से मिठाई आनब, जुल्हा के एहिठमा से वस्त्र आनब, बढ़ी के एहिठमा से पीढ़ी आनब, हजाम के बजा के केस कटा लेब और ढोलिया पिपिया काज हैत तो चमार के एहिठमा। तो सोचियो, एकटा पंडित एकटा अनुष्ठान के माध्यम से समाज के प्रत्येक व्यक्ति के रोजगार देलकै कि नहीं देलकै समाज में? और ब्राह्मण पर, पंडित पर में आरोप लगायल जाइ छै हम सब जातिवाद बांटै छी। नहीं, जातिवाद के बना रहल छथिन समाज में? जातिवाद बनबै छै नेता। चातुर्वर्ण मया सृष्टम गुण कर्म विभाग सह, जे श्रेष्ठ छथिन ओ हरेक वर्ण के श्रेष्ठ बना के राखै छथिन, हरेक तबका के व्यक्ति के हृदय से लगाबै छथिन पंडित, सबके सम्मान करै छथिन, ओ ककरो भेदभाव नहीं करै छथिन। भेदभाव तखुनका वर्तमान में संविधान लोक भेदभाव कऽ रहल छै। ताहि दुआरे मनु जी महाराज के नाम पर यदि अहाँके बरगलायल जा रहल है, मनुवादी कहि के और मनुस्मृति के जरायल जा रहल है, तो ओकर घोर विरोध करबाक चाही। रामचरितमानस के विरोध कयल जा रहल है तऽ अहाँके घोर विरोध करबाक चाही। वेद के विरोध कयल जा रहल छनि, शास्त्र पुराण के विरोध कयल जा रहल छनि और अपना अपना समाज के नष्ट कयल जा रहल छै नेतागिरी के माध्यम से, कियाकि ओकरा वोट लेबाक छै लोक से। एहि चक्कर में अगर मनु जी महाराज के लेल सब गोटे ताली बजाओ। मनु जी महाराज अगर हमरा अहाँके मनुस्मृति नहीं देते तो आइ हम सब मानव कहे योग्य नहीं। कियाकि मानव ककरा कहल जाइ छै? मानव कहे के अधिकार ककरा छै? तो मनोह अपत्यम इति मानवः। जो मनु के रास्ते पर चलता है, जो मनु जी महाराज के वंश में जिसका जन्म हुआ है, वही मानव है। तैं भगवान मनु जी महाराज के प्रकट केलखिन। ताहि दुआरे कखनो भी शास्त्र पुराण जाति नहीं बांटे छै। अगर ब्राह्मण सबके यह इच्छा होते तो शबरी मैया के कथा नहीं लिखथिन, निषाद राज के कथा नहीं लिखथिन, काटि देथिन, हटा देथिन, मल्लाह केवट के चरित्र नहीं लिखथिन। हैं गोस्वामी बा कहै छथिन एहि सम पुण्य पुंज को नाही। जखन केवट के भगवान अपन चरण धो के चरणामृत देलखिन तो गोस्वामी बाबा लिखे छथि एहि से पैघ पुण्य की हेतै, केवट सनक भाग्य ककरा हेतै। जखन बानर भालू भगवान के सेवा केलखिन तो महादेव अपना मुंह से प्रशंसा करै छथिन। के रचना केलखिन समाज में, शास्त्र पुराण के बनेलखिन, तो ब्राह्मणे के द्वारा रचना भेलै ने। अगर ब्राह्मण के यह भाव रहते, यदि पंडित सबके स्वार्थ रहते जो हमरे टा पेट भरे तो हम सब अपने घर में घैलो बना लेतो, अपने घर में खराम सेहो बना लेता हूँ, पीढ़ी सेहो बना लेता हूँ, अपने अस्तूरा सेहो पकड़ लेता हूँ, दाढ़ी काटि लेता हूँ, अपने माला गैथ लेता हूँ, अपने घर में एकटा बेटा कह दी तू मिठाई के दुकान खोल ले, सबटा काज अपने घर में कर ले, पटवो के दुकान अपने खोल लेता हूँ। आखिर एते लिस्ट बनबै के कोन काज? आब अहाँ सोचियो, आइ जतेक विवाह उपनयन श्राद्ध इत्यादि होइ छै ओहिमे हमरा लगैया सामान्य दक्षिणा पंडिते के भेटै छनि, ओहिसँ बेसी तऽ दोसर सबके भेट जाइ छै। अगर विवाह के दिन नहि तकथिन तऽ विवाह के तैयारी नहि हेतै और लाखक लाख रुपया के टेंट नहि बनतै। और जे पंडित जी दिन तकलखिन तिनका लोग 11 टका, 21 टका, 51 टका, 101 टका, बहुत गोटे तऽ अपन फोने पर दिन तका के भऽ गेलै राम नाम सत्य है। पंडित जी कनि दिन देखबै, अहाँ राति में 11 बजे में सुतल छी तैसे नहीं मतलब जो दिन चाहिए। हमरा एक गोटे फोन कलथि 11 बजे राति में, संजोग हम तो फोन के फ्लाइट कऽ दै छियै राति में सुतै काल में। अब एक बेर भोर में जखन पूजा पाठ इत्यादि भऽ गेलै ताहिके बादे खुजतै ओ, निश्चित छै। जखन जे कोनो इम्पोर्टेंट काज रहल तऽ अपन फोन के बंद कऽ देलक, कियाकि नहि हेतै काल्हि कोनो काज। राति में फोन कलथि 11 बजे में, संजोग से खुजल रहै फोन। हमरा कहले दिन ताकि दियौ आइ, तऽ हम कहलियै भोर में ताकि देब से नहि हेतै, भोर में भदवा भऽ जेतै। 12 बजे राति हम कहलियै कतेक जानकारी हिनका छनि से देखियौ। हिनका इएह बुझल रहनि जे भदवा से एक दिन पहिले फोन करबाके। यदि अहाँके बुझल है जे भदवा छियै तऽ अहाँ 4 दिन पहिले फोन करितहुँ, दिन में फोन करितहुँ। 11-12 बजे राति हम सब रही टटवार गाम में कथा रहे महाराज जी, संजोग से दिन कहियो कहियो को छूटि जाइ छै फ्लाइट कने। 3 बजे भोर में, 3:30 बजे भोर में एकटा फोन एलै अहाँके, जय श्री राधे, हेलो जय श्री राधे, सरकार कते पाइ लै छियै भागवत के? 3:30 बजे भोर में। हम कहलियै महाराज तऽ अहाँ भोर तऽ कम से कम हेबऽ दी, नहि हमरा नींद नहि भेल तैं फोन कऽ देलहुँ। आइ वएह समाज के बांटल जा रहल छै। हम अहाँके एहि दुआरे ई बात कहि रहल छी जे हम सब सब एक छी। शास्त्र ककरो नहि बटलखिन, पंडित ककरो प्रति पक्षपात के भाव भेदभाव नहि करै छथिन, सबके स्नेह प्रेम से सबके वएह इज्जत से देखै छथिन महाराज। यदि हमरा सब एहिठमा डोमो एथिन दिन तकबै के लेल तऽ हुनको कहै छनि बैसू, अहाँ बैसू, अहाँके दिन ताकि कऽ देब, निश्चित रूप से देब। हुनको प्रति हृदय में प्रेम के भाव छै महाराज, कियाकि ओहो हमरे समाज के अंग छिया। ताहि दुआरे कोनो भी समाज तखने परिपूर्ण होइ छै जखन सबके संग लऽ के लोक चलै छै। सबके संग लऽ के चलबै, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, जखन प्रेम से रहबै समाज में तखने एकटा नीक समाज के निर्माण हेतै। प्रेम से कहियो वृंदावन बिहारी लाल की जय। उपदेश केलखिन नारद बाबा व्यास जी के, 4टा श्लोक देलखिन। व्यास भगवान भागवत शास्त्र के निर्माण केलथि और यह भागवत शास्त्र देलखिन सुखदेव जी महाराज के, और सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के सुनेलखिन। तो कना सुनेलखिन महाराज? गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय रमण हरि गोविंद जय, राधा रमण हरि गोविंद जय। यानी प्रेम से हरि बोल। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। यदा मृधे कौरव सृंजयाना वीरे स्वथो वीर गतिं गतेषु वृकोदरावीत गदाभिमर्श भग्नोरुदंडे धृतराष्ट्रपुत्रे। परीक्षित जी महाराज कना कथा सुन ले। परीक्षित जी महाराज तो धर्म सम्राट रहे, सामान्य व्यक्ति को फुर्सत नहीं छे, महाराज के कना फुर्सत भेलै बोझा चाहे। कहलखिन जखन महाभारत के अंत में युद्ध में कौरव और पांडव के जे युद्ध होइत रहे, ओहिमे जखन कौरव के तमाम सेना और योद्धा मारल गेलनि, अंतिम दिन भीम और दुर्योधन के गदा युद्ध भ रहल छै। गदा विमर्श भग्नोरुदंडे, तो भगवान इशारा केलखिन भीम के, एहि पापी के जांग पर मारू, इतनी दूर कांच छे, सबटा दे वज्र छे। गदा युद्ध के नियम नहीं छे जांग पर मारल जाए। गदा युद्ध में डांर से नीचा प्रहार नहीं कयल जाइ छै, एहि ऊपर से ओ नहीं मारल जाइ छै, ओकर नियम छै। लेकिन भगवान इशारा केलखिन, कियाकि गांधारी के वरदान दुर्योधन के पूरा देह वज्र भ गेल छै। जते दूर ओ केरा के पात लपेटने रहे तो उतनी दूर कांच रहे। और ई वह जांग छिए सभा के बीच में जखन महारानी द्रौपदी के घींचैत अनलखिन दुशासन केस पकड़ के, तो दुर्योधन कहै छथिन वेश्या के, पांच पांच टा पति वाली वेश्या के नग्न क के नंगटे क के हमरा जांग पर इनके बैसा दियो। भीम प्रतिज्ञा करै छै यदि हम पांडु वंश के बच्चा छी, आचार्य द्रोण हमर गुरु छथि, तो ई पापी के जांग तोड़ब हम। भगवान मोन पैर दिलखिन, गदा के प्रहार भेलै, जांग टूट गेलनि। दुर्योधन भूमि पर खसि पड़ला। भगवान कहलखिन आब छोड़ दियौ, अब एहिसँ आगू किछु नहीं करबाक छै, एकर इएह में प्राण छै, इएह से मृत्यु हेतै एकर। दुर्योधन की अभग दशा के देख के द्रोणाचार्य पुत्र अश्वत्थामा के दया लगलनि और अश्वत्थामा एलखिन अंत में हाल चाल पूछे ले। तो दुर्योधन के एकेटा मन के कामना छै जे जीवैत पांचों पांडव गद्दी पर नहीं बैसे। अश्वत्थामा कहलखिन सरकार रणभूमि में अहाँ सबके सेनापति बनेलिए विश्वास के लिए, लेकिन हमरा पर विश्वास नहीं करो, हमरा पर विश्वास करू, अहाँके हम वचन दै छी पांचों पांडव के गर्दन काटि के अहाँके पेश करब हम। दुर्योधन कहलखिन तखन हम जीबै छी, लिअ बना देलहुँ राजा अहाँके, सेनापति के कहैया अगर अहाँ जीत जायब तो संपूर्ण हस्तिनापुर अहाँके। अश्वत्थामा विदा भेला, सोचै छथि रातिमे सूतल में जाकर पांचों पांडव के मारि देबै, कियाकि सामना सामनी तो युद्ध नहीं कैल है। इमर पांचों पांडव विजय श्री मना के भोजन कऽ के आब सुतै लए देते। भगवान कहलखिन आइ सुतने बिल्कुल बंद, काल्हि से सुतब, आइ अंतिम राति छै, यही रात अंतिम, यही रात भारी। कियाकि किछु योद्धा सब उत्तर दिशा दिस भागि गेल छै, तैं हमसब चलू उत्तर दिशा दिस ताकै के लेल, यमुना नदी के तट पर जाके विहार करब। सब गोटे विदा भ गेलखिन पांचों पांडव। द्रौपदी महारानी के 5टा बेटा छै, कएटा बेटा? 5टा, पांचों पति से 5 गो पुत्र, जेहने बरक मुंह तेहने बेटा के मुंह। युधिष्ठिर के बेटा युधिष्ठिर जी सनक, भीम जी के बेटा भीम सनक, अर्जुन के जे पुत्र छथिन अर्जुने सनक। देखे के पता चलि जाइ छै सबके ई नकुल के बेटा छथिन, एहन मुंह हुनकर सेम टू सेम रहे। द्रौपदी महारानी पांचों बेटा के सुता दिलखिन। अश्वत्थामा राति में चोरा के घुसि गेलथि शिविर में, भेलनि जे पांचों पांडव छिया। गर्दन काटि देलखिन सूतल में। 18 दिन से युद्ध करैत रहथिन, बेसुध रहथिन। गर्दन काटि के कपड़ा में बान्हि के मुंड रक्त बहि रहल है और आनि के दुर्योधन के देलखिन। दुर्योधन के आश्चर्य लगले जे महाभारत के सेना में हस्तिनापुर के दिस भीष्म पितामह युद्ध करैत रहे, आचार्य द्रोण, कुलगुरु कृपाचार्य, महारथी कर्ण, से सब पांचों पांडव को उंगली तक नहीं काट सकला और अश्वत्थामा एक रात में पांचों को मूड़ी काट दिलके। कना भ सके भैया, कनी भीम को मूड़ी दिया तो विश्वास नहीं भ रहा है। जे सबसे भैरगर मूड़ी रहे भीमक बेटा के आकृति के रंग रे, वो दिलखिन हाथ दबलखिन चूर चूर भ गेल। दुर्योधन कहलखिन अश्वत्थामा जुलुम भ गेल, ई भीम के मूड़ी नहीं छे, यानी भीमक बेटा के मस्तक छे, जुलुम क देलियै अहाँ, हमर वंश के नाश क देलहुँ अश्वत्थामा। हमरा भय से दुश्मनी रहे, भाती से नहीं, हमर वंश के धरोहर रहे। मरला के बाद ई सब हमर पिंडदान करते, हमर श्राद्ध करते, क्योंकि हमरा पता है पांचों पांडव केहनो भ जाओ संस्कार नहीं छोड़ सके, धर्म नहीं छोड़ सके कखनो। आ हमर तो वंश के निर्वंश क देलहुँ। ई कहे तो ओकरा एते कष्ट भेलै, जखन मुंड अनलखिन तो बड खुशी भेलै, आ जखन भीमक मूड़ी नहीं देख के कष्ट भेलै तो दुख भेलै, तो अति हर्ष और अति दुख ओकर मृत्यु के कारण भ गेलै। महाराज दुर्योधन के मौत भ गेलै। अश्वत्थामा चिंतित भ गेला, आब हमर की हैत, कियाकि हम तो जुलुम क देलहुँ, पांचों पांडव तो जीविते छथि। पांचों पांडव जखन भोर में एला तो द्रौपदी महारानी जो उठबै लए गेलथि अपन बेटा सबके, तो बेटा सब सब मुइल पड़ल छै। एकटा माँ के लेल एहिसँ पैघ कष्ट की भऽ सकैए। माता शिशूनाम निधनम सुतानाम निशम्य घोरम परितप्यमाना। द्रौपदी महारानी कहि रहल छथि, ककरो देखल नहीं होइ छै दृश्य। अर्जुन प्रतिज्ञा कऽ लेलथि, जाबे पतित अश्वत्थामा के वध नहीं करब ताबे अपन बच्चा के दाह संस्कार नहीं करब। विदा भला भगवान संगे भयंकर युद्ध भऽ गेलनि दुनू गोटे में, घोर संग्राम, भयंकर अस्त्र शस्त्र के प्रहार और अंत में ब्रह्मास्त्र चला दिलके अश्वत्थामा। अर्जुन दौड़ के भगवान के शरण में लिखिन, ततः प्रादुष्कृतम तेज प्रचंडम सर्वतो दिशम। हे नाथ कृष्ण कृष्ण महाबाहो भक्तानाम अभयंकर, तुमेको दह्यमानानाम अपवर्गोसि संस्कृते। हे नाथ, हे महाबाहु, हमर रक्षा करू, ई ब्रह्मास्त्र हमरा जड़ा दे। भगवान कहलखिन सावधान अर्जुन, अहूँ लग में ब्रह्मास्त्र है, संधान करू। संधान कऽ देलखिन ब्रह्मास्त्र के, ओकर ब्रह्मास्त्र हिनकर ब्रह्मास्त्र चकरा गेलै, लागै छै प्रलय आबि जेतै महाराज, अग्नि के ज्वाला प्रकट भऽ रहल छै। भगवान कहलखिन अर्जुन, एहि मूर्ख व्यक्ति के चलबैये टा अबै छै, कंट्रोल नहि करऽ अबै छै एकरा, एकरा बटन दबऽ अबै छै, बटन के ऑफ नहि करऽ अबै छै, ऑन तऽ कऽ देलकै, ई दुनू काज अहीं के करऽ पड़त। अर्जुन तुरंत अपन ब्रह्मास्त्र से ब्रह्मास्त्र के संकर्षित कऽ के खींच लेलथि और अपन तरकस में राखि लेलथि। दौड़ के जाके बंदी बनेला अश्वत्थामा के, हाथ में डोरी बान्हि देलखिन। तथा हृतम पशुवत पाशबद्ध, जेना जानवर के बान्हल जाइ छै तहिना बान्हि देलखिन। भगवान कहलखिन ओकरा बान्हि के की हैत, ओकरा मारब, अहाँ प्रतिज्ञा केने छी जाबे एकरा मारब नहि ताबे दाह संस्कार तिलांजलि नहीं देवे अपना बच्चा के, एकरा मारू। कियाकि सूतल व्यक्ति के मारलक। मत्तम प्रमत्तम मुन्मत्तम सुप्तम बालम स्त्रियम जड़म प्रपन्नम विरथम भीतम न रिपुम हंति धर्मविद। धर्मात्मा व्यक्ति पागल पर हाथ नहीं उठबै छै, क्यों पागल छै तो ओकरा पर अहाँ हाथ की उठेबै, जै नहि ज्ञान छै तै। क्यों दारू पी के नाटक कऽ रहल छै तकरा जाके हम मारि देबै तऽ अहाँ कोन बड़का पहलवान भऽ गेलहुँ। कनि काल्हि जखन नशा उतरतै तखन कनि छाती से छाती मिला लियौ तखन पहलवान भेलहुँ। आइ तऽ नशामे छै ओ, जाके मारि देलियै। पागल व्यक्ति पर हाथ नहीं उठबै, शराबी पर व्यक्ति हाथ नहीं उठबै। आश्रयहीन व्यक्ति पर लोग हाथ नहीं उठबैया, बच्चा पर हाथ नहीं उठबैया, बूढ़ पर हाथ नहीं उठबैया, स्त्री पर हाथ नहीं उठबैया। पद्म पुराण में देलखिन स्त्री के मारे वाला व्यक्ति के हाथ से पितरपिंड नहीं लै छथिन। जे स्त्री पर हाथ उठाबै छथि एहन पुरुष के हाथ से पितरपिंड लै ले नहीं अबै छथिन। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। बूढ़ व्यक्ति पर हाथ नहीं उठायल जाइ छै। जकरा लग में धन संपत्ति नहीं छै, गरीब छै, ओकरा कियो नहीं छै, अहाँके शरण में आयल तकरो पर हाथ नहीं उठायल जाइ छै। जे रणभूमि में पीठ दिखा के जा रहल है तकरो पर हाथ नहीं उठायल जाइ छै। लेकिन ई सुतल के मारलक, एकरा मारू। अर्जुन कहलखिन सरकार ई हमर गुरु पुत्र छिया, हिनका केना मारबनि? जे गुरु के कृपा से एतेक शास्त्र के ज्ञान प्राप्त केल, शस्त्र शास्त्र सब किछु। ताहि दुआरे चलू द्रौपदी महारानी जे निर्णय करथिन सबसे बेसी कष्ट हुनके भेलनि। द्रौपदी महारानी जखन देखलखिन हमरा द्वार पर ब्राह्मण के हाथ में डोरी बान्हल छनि, तो सोचियो भारत के स्त्री केहन होइ छलखिन। अरे भारत के नारी सामान्य नारी नहीं होइ छै, एतऽ एहन नारी होइ छथिन जिनका कोख से जन्म लेल भगवानों के मोन लालायित रहै छनि। भगवान पुत्र बनि के प्रकट होइ छथिन भारत के नारी के कोख से। ई सौभाग्य छनि एतुका नारी के, ई भाग्य छनि नारी के। द्रौपदी महारानी कहै छथिन मुच्यताम मुच्यताम एष ब्राह्मणो नितराम गुरु। आइ हम सब ब्राह्मण वंश में जन्म लऽ के ब्राह्मण के की संस्कार छै तकरा बिसरि रहल छी। आइ अहाँ अनुभव करियौ तऽ 100% ब्राह्मण के मस्तक पर चानन छै नहीं, 100% ब्राह्मण के देह में जनौ छै नहीं, 100% ब्राह्मण के टीक छै नहीं, तखन कथी के लेल ब्राह्मण? नोत खाय काल में रुपया ले काल। पहले हम सब जाइए जवार में, रुपया जे बटाइत रहे छलै हैं तो बच्चा सब कहे हमरो दिया, तो लोग पूछ दे जनौ बद्धी जे पहिरने रहे छलै से देखा दे, हैया नहीं अरगोती बद्धी सब रहल अहाँके। तो लोग सब जे बांटैत रहे छलखिन से तो पैघ रहे छलखिन, हुनका हंसी लागि जाय दऽ दै छलखिन, अच्छा ठीक छै करवा दे। ओ तो बुझि रहल छथिन, तो भगवान तो बुझि रहल छथि अहाँके। जाति सतेषु लभते भूमिमानुषत्वम तत्रापि दुर्लभतरम खलु भो द्विजत्वम। संसार में 100 प्रकार के मनुष्य के जाति और तै में सर्वश्रेष्ठ जाति ब्राह्मण के कहल गेल। भागवत में कहै छथिन ऋषभदेव भगवान न ब्राह्मणे स्तुल्यैर भूत मन्यत, ब्राह्मण के तुलना नहीं छनि जगत में। अब एकरा राजनीति वाला बात नहीं बुझबै। ब्राह्मणों के घर में अगर कोनो काज हेतनि तो पहले ब्राह्मणे के आराधना, ब्राह्मण बाबू के गीत गायल जेतनि। क्षत्रिय के घर में हेतनि तैयो ब्राह्मण के गीत गायल जेतनि। ब्राह्मणों घर में जावे ब्राह्मण नहीं खेथिन तावे हुनको घर पवित्र नहीं हेतनि, छै कि नहीं? यदि महात्मा क्यों छथि हुनको घर में जावे महात्मा नहीं हेथिन तावे घर पवित्र हेतनि। यदि अहाँ स्त्री छियै, अहूँ अपना घर में स्त्री के बजा के हुनकर सुहाग दै छियनि कि नहीं, हुनका सिंदूरहार दै छियनि कि नहीं? ताहि दुआरे ब्राह्मणों घर में ब्राह्मण के जावे गीत नहीं हेतनि और जावे महाराज हुनकर स्तुति नहीं हेतनि, जावे आराधना नहीं हेतनि, तावे ओ नियम पूरा नहीं हेतनि। तैं जातिवाद नहीं छियै। भगवान कहि रहल छथिन हम 3 बेर पद्म पुराण में कहै छथिन हम रोज 3 बेर ब्राह्मण के प्रणाम करै छी। किया? हुनकर त्याग तपस्या के लेल। अहाँके इच्छा है तो 10 दिन नहेबे नहीं करबै अहाँ, लेकिन जे ब्राह्मण सदाचारी छथि, यश कृत्यम न विघ्नन्ति शीत मुष्णम भयम रति समृद्धि रो समृद्धिर्वा सवै पंडित उच्चते। पंडित किसे कहते हैं? तो कहलखिन यश कृत्यम न विघ्नन्ति, जिसके कर्म में विघ्न नहीं करते हैं कौन? तो शीत ठंडा बड़ चैन है। जे सदाचारी ब्राह्मण छै तपोनिष्ठ छै या जे कोनो जाति में सदाचारी व्यक्ति छै तो स्नान करबे करता। एक बेर स्नान कला से कते पुण्य प्राप्त होइ छै पता है? पद्म पुराण पढ़ियौ। जखन शरीर के रोम छिद्र से पानि खसै छै नीचा धरती पर में तो 3.5 करोड़ तीर्थ में स्नान करे के पुण्य प्राप्त होइ छै एक बेर नहेला से। जखन माथा के मस्तक से जल चुबै छै ने तो ओकरा देवता ग्रहण कऽ लै छथिन। जखन दाढ़ी मोछ से जल खसै छै तो ओकरा पितर पी लै छथिन। और अंग अंग से जे जल बिंदु खसै छै अन्य अन्य देवता ग्रहण करै छथिन। ब्राह्मण जे सदाचारी संध्या वंदन वाला छथि ओ छोड़थिन? अच्छा बड गर्मी छै, शीत शीतम उष्णम, बड गर्मी छै नहीं जा मंदिर है, लेकिन नहीं ओ अपन कर्म के त्याग नहीं कर सकै छै। भयम, अरे राति छै बड डर, नहीं तैयो जेबे करता। रति ही, समाज में कतो बड प्रेम क्यों करऽ लगलनि तैयो अपन कर्म के नहीं छोड़ देथिन। ओ राजा जनक जी के बहुलाश्व नामक जनक जी के परीक्षा ले के लेल एकटा स्वर्ग से अप्सरा एलखिन, ब्याह कऽ लेलखिन हुनका संगे। ओ जाइत रहथिन भोरे भोरे स्नान करे के लेल, आइ एकादशी छियै, तो कहलखिन एकादशी छोड़ दियौ ने, भात खा लिअ ने। तो कहलखिन हम प्राण के त्याग कऽ सकै छी लेकिन हम एकादशी के त्याग नहीं कऽ सकै छी। कथी के त्याग नहीं? एकादशी। आइ एकादशी हमर सबके एकादशी आइ निम्बार्क संप्रदाय के अनुसार वैष्णव वाला एकादशी आई छी, काल्हिओ एकादशी रहे। तो जे तपोनिष्ठ कर्मनिष्ठ छथि अपन आचरण के त्याग नहीं करै छथि तो शीत मुष्णम भयम रति समृद्धि, बड सुख भऽ गेल तैयो भगवान के नहीं बिसरबनि, कर्म के नहीं बिसरबै। आ असमृद्धि बड दुख भऽ गेल तैयो भगवान के नहीं त्याग करबनि, कर्म के त्याग नहीं, धर्म के त्याग नहीं। एहने व्यक्ति के पंडित कहल जाइ छै, सबे पंडित उच्यते। अब इन्हें सेंट मार लेलहुँ चानन कऽ लेलहुँ, कियाकि नोत खाय ले जबाक बड जार होइ छै। अब एकटा कहू तऽ नहीं नहेबै ते से जार चलि जेतै कि और जार पकड़ि लेत अहाँके। अहाँ अपन कर्म करैत रहबै तऽ अहाँके देवता रक्षा करतै, धर्म अहाँके रक्षा करतै। ताहि दुआरे अपन कर्तव्यके कखनो त्याग नहि करबाक चाही। आइ द्रौपदी महारानी कहै छथिन जे ब्राह्मण द्वार पर अबै छलै तऽ आरती करै छलहुँ, आइ ओ ब्राह्मण के हाथ में डोरी, ओहि ब्राह्मण के जानवर सनक व्यवहार। हे स्वामी, हिनके पिताजी अहाँके समस्त शस्त्र विद्या के ज्ञान दिलथि कि अहाँके गुरु के बेटा छियै, और गुरु के बेटा गुरु के समान होइ छथिन। गुरु के अनुपस्थिति में तिनका अहाँ मारि रहल छी। हमर बेटा जे मरि गेल से वापस नहीं आयत। इहो ककरो बेटा छथिन, अहाँके गुरुवैन के बेटा छियै, अहाँके दया नहीं लागल कनि? आब अहाँ सोचियौ द्रौपदी के हृदय कतेक विशाल छै जे द्रौपदी महारानी कहै छथिन जे हमर बेटा मरि गेल, ई दर्द हमही बुझि रहल छियै। जखन हिनकर मौत हेतनि तऽ अहाँके गुरुवैन के कष्ट की हेतनि हम बुझै छियै, अहाँ नहि बुझै। ताहि दुआरे मुच्चताम, खोल दो रस्सी, खोल दो, मुच्चताम मुच्चताम, ऐसा छोड़ दीजिए छोड़ दीजिए। धर्म संकट भऽ गेलै आब। अर्जुन के प्रतिज्ञा भगवान लगबेलखिन सब गोटे। भगवान कहलखिन देखियौ उच्च वंश में जन्म ले वाला व्यक्ति से यदि अपराध भऽ जाए तो मृत्यु दंड नहीं देबाक चाही, और आतताई कियो हुए ओकरा छोड़बाक नहीं चाही। तो उच्च वंश में ब्राह्मण से जखन कोनो पाप भऽ जाइ छलनि तो हुनका मृत्यु दंड नहीं देल जाइ छलनि। की देल जाइ छलनि? जाति से बहिष्कार, देश निकाला, ऐसे समाज से हम बहिष्कृत छी और केओ हिनका पानि नहीं पिया सकैया, केओ हुनका आश्रय नहीं दऽ सकैया। अब ऐसे देख के व्यक्ति समाजक लोग सतर्क भऽ जेता है, देखियो एकर मौत नहीं भऽ रहल छै, ओहि मौत के लेल भीख मांगि रहल है लेकिन एकरा केओ रक्षा नहीं कऽ रहल छै। एहिसँ पैघ दंड भेलै? और यदि मृत्यु हेतै तऽ 1 मिनट में आर पार भऽ गेलै महाराज, चट मंगनी पट बियाह। ताहि दुआरे अश्वत्थामा के जाति से बहिष्कृत कऽ देल गेलनि, केस काटि के मणि निकालि लेलखिन महाराज। भगवान के कोप अखनो अश्वत्थामा पर में छनि, अश्वत्थामा अमर छथि। रोज भगवान से प्रार्थना करै छथिन हमर मृत्यु कहिया हैत, लेकिन ओ मरि नहीं रहल छथि। सप्त चिरंजीवी में हुनकर स्थान छनि, लेकिन ओ बच्चा के मारे दुआरे अखनो तक दर दर के ठोकर खाइ छथि। हुनकर माथा के घाव ठीक नहीं भेलनि अखन तक, एतेक घाव छनि माथा, पट्टी बनने रहै छथि। तैं भोरे भोर जार मास में जे तेल लगाबै छथि देह में स्नान करे से पहले, तो तेल लगावे से पहले 3 बेर तेल भूमि पर छीट देबाक चाही। क्या बेर? हाथ में से तेल ली, अश्वत्थामने नमः, अश्वत्थामने नमः, अश्वत्थामने नमः। लगबै से पहले 3 बेर माटि पर छीट दियौ, अश्वत्थामा के प्राप्त भऽ जाइ छनि। और हुनका जे कनि ओ घाव पर जाके तेल लगै छनि तो सुकून भेटै छनि, हुनका सुख भेटै छनि, तो आशीर्वाद दै छथिन ओहि व्यक्तिके। ताहि दुआरे तेल लगाबै से पहिले अश्वत्थामा के देबाक चाही। लेकिन अश्वत्थामा तो बड़ा चालाक, जखन हिनका छोड़ल गेलनि तऽ एकटा अंतिम बाण चला देलखिन, अग्निबाण, ब्रह्मास्त्र के रूप धारण कऽ के। पांचों पांडव के वंश के एकटा बच्चा अखनो छनि बचल, अभिमन्यु के बेटा जीवे छथिन कोख में। अभिमन्यु के पत्नी के नाम छनि उत्तरा, उत्तरा महारानी के पेट पर चला देलखिन। अब वो भगवान के शरण में लिखिन, पाही पाही महायोगी देव देव जगतपते, नान्यं त्वद्भयं पश्ये यत्र मृत्युः परस्परम्। हे नाथ हम रक्षा करू। भगवान के शरण में लिखिन, हे नाथ यदि अहाँ रक्षा नहीं करब तो हमर के रक्षा करब। गर न तारोगे, गर न तारोगे। हे नाथ यदि अहाँ रक्षा नहीं करब तो के रक्षा करत हमर। भगवान कहलखिन अहाँके अपने घर में एक से एक योद्धा छै। कहलखिन हमरा पता है केहन योद्धा छै। बीच सभा में द्रुपद दुलारी, कृष्ण द्वारिका नाथ पुकारी। ये पांचों पति बैसल रहथिन सभा के बीच में, कियो रक्षा नहीं केलखिन सरकार। तैं अहाँके हम शरण में आयल छी। हमर मौत भऽ जायत हमरा मंजूर है, लेकिन हमर पेट में हमर ई बच्चा जे ई अगर मरि गेल तो फिर अहाँके नाम कलंकित भऽ जायत। अहाँ जे 18 दिन तक सारथी बनि के रथ चलेलहुँ अर्जुन के, अर्जुन के जे रथ चलेलियनि अहाँ महाभारत के युद्ध में, लोग कहते जो भगवान रहथिन तखनो ओकर वंश नहीं बचले, तो फिर काल्हि से अहाँके के नाम लेत, के अहाँके दरबार में। गढ़ न तारोगे मोहन भक्तों को। उत्तरा महारानी के भाव छै। और उत्तरा महारानी भगवान से निवेदन कर रहल छथिन, यदि अहाँ भक्त के उद्धार नहीं करबनि तो भक्त के उद्धार के करतै। गढ़ न तारोगे, गढ़ न तारोगे, गढ़ न तारोगे मोहन भक्तों को, गढ़ न तारोगे मोहन भक्तों को। भक्त किसकी शरण में जाएंगे, गढ़ न तारोगे मोहन हाथ ऊपर करके प्रेम से। भक्त किसके शरण में जाएंगे। एक तेरा सहारा दुनिया में, एक तेरा सहारा दुनिया में, एक तेरा सहारा दुनिया में, एक तेरा सहारा दुनिया में। तुम रूठे तो हम लुट जाएंगे, तेरा सहारा दुनिया में, रूठे तो हम लुट जाएंगे। गर न तारोगे मोहन भक्तों को, गर न तारोगे। मस्ती में हाथ ऊपर करके प्रेम से भगवान से प्रार्थना करियो। इस जग में कोई नहीं अपना, इस जग में कोई नहीं अपना, इस जग में कोई नहीं अपना। धन धाम कुटुंब सभी सपना, धन धाम अब रख लो बचा लो, लाज मेरी अब रख लो बचा लो, लाज मेरी वरना हम तो मिट जाएंगे। करतारोगे मोहन भक्तों को, भक्त किसकी शरण में जाएंगे। करतारोगे मोहन भक्त। राधे महारानी के भाव सुनियो। उत्तरा महारानी भगवान से कहे छथिन, बेदर्द भरी इस दुनिया ने सिंदूर हमारा छीन लिया, दूर हमारा छीन लिया। महाभारत के रणभूमि में बीच मैदान में अभिमन्यु, 16 साल का अभिमन्यु, और चारों दिस से 7-7 टा महारथी मिल के अभिमन्यु को वध कर दिल। दर्द भरी इस दुनिया में सिंदूर हमारा छीन लिया, दर्द भरी इस दुनिया में सिंदूर हमारा छीन लिया। बेदर्द भरी इस दुनिया में सिंदूर हमारा छीन लिया, सिंदूर हमारा छीन लिया। इस वंश का अंत न हो जाए, इस वंश का अंत न हो जाए, फिर अपनी शान गवाएंगे। इस वंश का अंत न हो जाए, फिर अपनी शान गवाएंगे। कर्णतारोगे मोहन भक्तों को, कर्णतारोगे मोहन भक्तों को। अब हाथ पकड़ लो हे नटवर, अब हाथ पकड़ लो हे नटवर, हम अब सागर तर आए। अब हाथ पकड़ लो हे नटवर, हम भव सागर तर जाए। कर्णतारोगे भक्तों को, भक्त किनकी शरण में जाएंगे। कर्णतारोगे भक्तों को, कर्णतारोगे भक्तों को के शरण में जाएंगे। भक्तों को भक्त जाएंगे, एक तेरा सहारा दुनिया में, एक तेरा सहारा। तुम रूठे तो हम लुट जाएंगे, करना तारोगे मोहन भक्तों को। भगवान के दया लगलनि, भगवान उत्तरा महारानी के कोख में प्रवेश कऽ के और अपन गदा से भगवान ओहि ब्रह्मास्त्र के शांत कऽ देलखिन। और महाराज परीक्षित जे बैसल छथि कोख में, तिनका भगवान प्राण के बचा के रक्षा कऽ के भगवान वापस आबि गेला। कुंती महारानी के बड़ मन प्रसन्न भेलनि। कुंती महारानी भगवान के स्तुति केलखिन, कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। भगवान कहलखिन दीदी आय हम जा रहल छी द्वारकापुरी, हमरा से किछु मांगि लिया। कुंती महारानी कहलखिन अगर अहाँ हमरा देबऽ चाहै छी तऽ हमरा जीवन में डेग डेग पर हजारों विपत्ति दिअ। हे मोहन, विपदः सन्तु न शाश्वत तत्र तत्र जगद्गुरो, भवतो दर्शनम यत् स्यात् अपुनर्भव दर्शन। भगवान कहलखिन सुख किया नहीं, हमरा से लोग तो सुखे मांगे ले भरि दिन अबैया, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तनका, कतबो हम खटहा दही खाइयो देहात नहीं टटे, कतबो तेल मसाला खाइए बीपी नहीं बढ़े, कतबो ढाबा पर जाकर खाइए में बातरस नहीं पकड़े, कतबो अंड संड खाइए हमारे शरीर में बीमारी नहीं हुए। अहाँ कहै छी दुख दिया, दुनिया के दुख नहीं दै छी तैयो तो हमरे नाम लगबैया। दुख होइ छै अपना कर्म से नाम कहै छै भगवान दुख दऽ देले छौ, नहीं होइ छै। सिमरिया गेल रही तऽ एकटा बूढ़ी गंगा माई से कहैत रहथिन, हे गंगा महारानी हमर जे ठेहुन के बातरस लऽ लेब तऽ फेर अगिला साल आयब। हम कहली तऽ दोसर के नंबर नहीं लागत देबै, हाँ सब दिन अहीं अबैत रहबै। कए बेर आयल छी तऽ नहीं 20-25 बेर, और दोसरो के आबऽ दियौ, जाओ गाम पर बैसू जाओ। नया नया लोग सब एतै आकि ठेहुन के बातरस लेल गंगा महारानी बैसल छै, हाँ गंगा महारानी के बातरस दऽ देबनि तऽ हुनका फेर केना काज करती। तो सुख में सुमिरन दुख में सुमिरन सब करे, पर सुख में करे जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे को। कुंती महारानी भगवान से ई मंगलखिन है जो हम हरदम अहाँके याद करी, नाम ली, कियाकि दुखे में नाम लेल होइ छै। भगवान रात्रि विश्राम कलथि, प्रातः काल भगवान कुरुक्षेत्र गेलथि। कुरुक्षेत्र जतऽ युद्ध भेल रहे, 57 दिन से बाणक सज्जा पर सुतल छथि भीष्म पितामह, और जीवन के हुनकर अंतिम इच्छा छनि जे मृत्यु काल में भगवान हमरा सामने में आबि जाइत, गोविंद के दर्शन करैत हमर मृत्यु हुए। तो भगवान जखन पहुँचलखिन तो पांचों पांडव के तो बड़ कष्ट छनि जे हमरे द्वारे महाभारत भेलै, एतेक लोक मारल गेलै। सबके दाह संस्कार केला के बादो, श्राद्ध केला के बादो मन बेचैन छनि। तो भीष्म पितामह सबके ज्ञान देलखिन जे अहाँ सब किछु नहीं केलिए, ए समय भगवान साक्षात। इनका चिन्है छियनि, यहाँ के लगैत हैत अर्जुन जे हमर रथ चलेलथि तऽ हमर ई गुलाम छिया, हमर ई मामा के बेटा छिया, हमर सखा छिया, सुभद्रा के भाय छिया, तो सार छिया। अरे यह तो संसार हिनका नहीं चिन्ह पाबै छनि, ई सामान्य नहीं छिया। अर्जुन ए समय भगवान साक्षात आद्यो नारायण पुमान, ई आदि नारायण छियै। के छिया? आदि नारायण। आदि नारायण क्या कहलखिन? देवी भागवत पढ़ियो, जिनका हम विराट पुरुष कहै छियै, सहस्त्र शीर खा पुरुष, राधा रानी के कोख से जन्म लेलखिन है देवी भागवत में। एतेक तेज रहनि हुनका देह में जे राधा रानी के बर्दाश्त नहीं भेलनि, हुनका ओ ब्रह्मांड विवर में समुद्र में छोड़ि देलखिन। वह जखन बच्चा क्रंदन केलखिन तो भगवान कृष्ण जाके अपन अनामिका उंगली दऽ के दूध पिया के और बच्चा के वरदान देलखिन है। वह छिया महाविष्णु नारायण। तैं कृष्ण के आदि नारायण कहि के प्रणाम कऽ रहल छथिन। एतऽ हिनका नहीं चिन्हलियनि अहाँ सब, हिनका से की की करेलियनि। राजसूय यज्ञ भेलै, सबके ड्यूटी देल गेलनि, तऽ भगवान कहलखिन हम पात उठायब, ऐंठ हम उठायब, जूता चप्पल समेट के हम राखब, अब अहाँ सोचियो भगवान कतेक दयालु कृपालु छथिन और एहि भगवान से व्यक्ति एतेक दूरी बना के रखने छै, भगवान के भक्ति नहीं कर रहल छै लोग। तो एकर मतलब हमर सबके दुर्मतिया है, पाप है जे भगवान लग तक नहीं जा दी। हमरा सब सबसे मन के हटा के भगवान से प्रार्थना करै छथिन भीष्म पितामह। भगवान कहलखिन मांगू बाबा, यहाँ जे मांगे से दे तैयार छी। सदैव देवो भगवान प्रतीक्षताम कलेवरम यावदिदम हिणौम्यहम प्रसन्नः सारुणलोचनो लसन मुखाम्बुजध्यान पदस्य दुर्भुज। हे नाथ, यदि हमरा पर प्रसन्न छी तो तावत काल तक हमरा सामने में ठार रहू अहाँ, जाबे हमर प्राण नहीं निकल जाए। और ये प्राण निकले तो हम समर्पित भ जाए। हे नाथ, हमरा सामने में मुस्कान देत अहाँ ठार रहू। अहाँके बैसबै के लेल हमरा आसन नहीं है, अहाँके स्वागत के लेल फूल नहीं है, अहाँके भोग के लेल प्रसाद नहीं है, लेकिन अहाँके लेल हम एकटा चीज रखने छी अखनो। की रखने छी हो? इति मति रूपकल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंगवे विभुमनि स्वसुख मुपगते क्वचित प्रहर्तुम प्रकृति मुपेश यद्भव प्रवाह। हम अहाँ लेल एकटा चीज रखने छी, अपन बुद्धि रखने छी। हम हमारी मन बुद्धि चित्त का अहाँ अपना हृदय से लगा लिया। हम अपन बुद्धि अहाँ के समर्पण कर रहल छी। हमर सबके जीवन के समस्या की है तो चीनी खुआवे ले भगवान के जाइ छियै। एकटा डिब्बा में चाउर रखने रहलहुँ, एकटा डिब्बा में चीनी, सबसे सस्ता प्रसाद फूलडाली में। अब वो कहिया मजायल हेतै तकरो ध्यान नहीं छै। वो डिब्बा कहिया मजेतै, कहिया चीनी से मिश्री पर प्रमोशन हेतै से लोग के नहीं पता छै। सौस जे डिब्बा रखले पुतोहु वएह डिब्बा जा रहल छथि, 5 ठाम चीनी देथिन, 5 ठाम चाउर देथिन। भगवान के एतेक पेट धरल छै, भगवान के घर में भेटे नहीं छै कि चीनियो दियो तो अगर से दियो जे कम से कम 1 कप चाय बने। ये जो 5 ठाम the दिलिए 1 कप चाय बनता है। शरबते पीवे की इच्छा हेतै तो हेतै, यदि कम से कम 1 गोटे के भाते खाए की इच्छा हेतै तो ओहि चाउर में भात हेतै। तो की देले जा रहल छी से हमरा कहू, ई प्रेम छियै, एकर नाम भक्ति छियै से हमरा कहू। देबाक चाही, खूब बढ़िया जकाँ देबाक चाही, लेकिन विचार तो करियो जे अपना काल में तो कहै छै कनि बढ़िया जकाँ कनि मोहर बना के कनि चाय दे, तो भगवानों के लेल मोहर प्रसाद लऽ जाइए भगवानों के लेल। अरे वएह चाउर के खिचड़ी बना के दियौ ने भगवान के, कर्माबाई के एहिठमा खिचड़ी खाय लए भगवान चलि गेलखिन। वएह चाउर के पूरी बना के दियौ ने, वएह चीनी के मिठका पूरी बना के भगवान दियौ ने, भगवान गुड़क पूरी खाय लेल नामदेव के माँ एहिठमा पहुँच गेलखिन। भाव के भूखल छथिन भगवान, एते प्राण जरल नहीं छनि हुनका, किछु दऽ देबनि भगवान भाव से देबनि किछु स्वीकार कऽ लेथिन। लेकिन भाव कतऽ? विदुर जी महाराज के घर में वह रहन तैं खुएलखिन, सुदामा जी के चौरे रहन तैं देलखिन, द्रौपदी महारानी के घर में साग रहन तैं देलखिन, और अहाँ अपना घर में मटर पनीर खेबै भगवान के चौर चीनी। कहलकै जे प्रेम से कहियो राधे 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 राधे। ई भाव नहीं छियै, ठकनाइ भेलै भगवान के। तो भगवान गीता में कहै छथिन ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम्। भगवान कहै छथिन गीता में, जो मुझको जैसे भजता है मैं भी उसको वैसे ही भजता हूं। प्रेम से कहियो राधे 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 राधे। 11टा श्लोक में भगवान के स्तुति केलखिन भीष्म पितामह। और महाभारत में जे चक्र सुदर्शन उठावे के लेल विवश कऽ देलखिन भगवान के, ओ याद आबै छनि, आज जौं हरिहीन शस्त्र गहाऊं तौ लाजो गंगा जननी को। भगवान के प्रतिज्ञा रहे हम अस्त्र नहीं उठाए, लेकिन प्रबल प्रेम के पाले पड़कर हरि को नियम बदलते देखा, अपना मान टले टल जाए पर भगत का मान न टलते देखा। आज कथा के विश्राम दै छियनि और सब गोटे ठाढ़ हो। भीष्म पितामह के परम गति दिलखिन भगवान। महाराज परीक्षित के जन्म भेलनि, उत्सव मनायल गेलै और धर्मराज युधिष्ठिर जी के राज तिलक भेलनि और एहि तरह भारत वर्ष में धर्म के स्थापना भऽ गेलै। ये देखियो विलंब किया भेलै ऐसे हम कहै छी अहाँके। अहाँ सबके समय देल गेल रहै 3 बजे से। अब ईमानदारी से कहियो तो क्या गोटे आयल छलियै 3 बजे? अच्छा 3:30 बजे अबितियै, 4 बजे कम से कम आबि जैतियै। तो 5 बजे से पहले केओ डोलते नहीं छियै गाम पर से। जाबे यात्री नहीं एतै, लोग कहि दै छथिन अहाँ बैस जेबै तऽ आबि जेथिन, लेकिन से नहीं होइ छै। जखन ट्रेन पूरा फुल भऽ जाइ छै तऽ अपन गति पकड़ि लै छै आगे, आ जाबे पैसेंजर आगू स्टेशन पर एतै ओहि स्टेशन पर एतै तऽ देखबै धीरे धीरे गाड़ी चलै छै। जयनगर से खुजतै तो समस्तीपुर के बादे स्पीड पकड़ते महाराज, कियाकि ओकरा बुझल छै हमरा रास्ता में बहुत स्टेशन पर में लोग के लेबाक छै। तैं सब गोटे से निवेदन है, सबेर सकाल अबियो, सबेर सकाल जाइयो, प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। कनी एक बेर जोर से कहियो राधे राधे राधे। कनी एक बेर और प्रेम से राधे राधे। और सब गोटे ठाढ़ भऽ के आरती के दर्शन करी। आरती के उपरांत सब गोटे प्रसाद अवश्य ल ले। लाइव टेलीकास्ट के माध्यम से कथा के प्रसारण भऽ रहल है। तो बड़का बड़का मोबाइल में यूट्यूब सर्च कऽ के कनी ललका बटन के दबा के सब गोटे सब्सक्राइब करबै एकरा। इंस्टाग्राम इत्यादि पर में सेहो चैनल छै, ओकरो फॉलो करबै। नटवर नारायण दास जी महाराज चैनल के नाम छै। और सब गोटे बड़ा प्रेम भाव से भगवान के मंगलमय नाम कीर्तन के करैत आरती में सब गोटे प्रवेश करिए। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे, हरि बोल। श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। हर हर महादेव, हर हर महादेव। आज अधिक कौशल मयूर से हो आज नाथ एक भरत बहार, आज नाथ एक भरत बहार आगत है। अनहि विद्यापति गावल गाबी सुनावल, अनहि विद्यापति गावल गाबी सुनावल रे। राखल गौर के माँ चारू बचान।